फड़, फल, फूल, तरकारी आ मेवा। फल, फूल, सब्जियां और मेवे। अखरोट, अखरोट, अनानास, अनन्नास, आदि, अदरक, आम, आम, आमला, आंवला, ऊख, कुसियार, गन्ना, ककड़ी, बतिया, ककड़ी, कमल, कमल, करेला, करेल, करेला, काजू, काजू, केरा, केला, कोबी, बंदा कोबी, बंद गोभी, खजूर, खजूर, गाजर, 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 गुलाब, गुलाब, चंपा, चंपा, चिनिया बादाम, मूंगफली, चीकू, चीकू, जामुन, जामुन, ताड़, ताड़, ओल, जिमीकंद, टमाटर, टमाटर, तरभुज्जा, तरबूज, तरबूज, नारिकेल, नारियल, नाशपाती, नाशपाती, नेम्बो, नींबू, अंगूर, द्राक्ष, अंगूर, परोड़, परवल, पलाकी, पालक, पान, पान, पिस्ता, पिस्ता, पुदीना, पुदीना, बेल, बेल, बादाम, कागजी बादाम, बादाम, भाटा, बैंगन, मोगरा, मोगरा, मटर, छीमी, मटर, मौध, शहद, मधु, मिरचाई, मिरचाई, मिर्च, मौसमी, मौसमी, मूर, मुरई, मुरई, मूली, रात रानी, रात की रानी, मेथी, मेथी, लहसुन, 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 शिमला मिर्च, शिमला मिर्च, सेब, सेब, सुपारी, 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 सूरजमुखी, सूरजमुखी, झिंगनी, घेरा, तोरई, झिंगनी, घेरा, तोरई, कदीमा, कोहड़ा, कद्दू, लौकी, सजमैन, लौकी, भथुआ, पेठा, बीजू, छोटा आम, कलमी, बड़ा आम, केराव, दाल एक प्रकार, खम्हौर, कंद एक प्रकार, खेबा पीबाक वस्तु, खेबा पीबाक वस्तु, खाने पीने की चीजें, अंडा, अंडा, अनरसा, अनरसा, उड़ीद, उड़द, भूजा, भुज्जा, भूजा, खीर, तस्मय, पायस, खीर, मुरही, मुरमुरे, गहूम, गेहूं, गुलाब जामुन, गुलाब जामुन, चटनी, चटनी, बूटक दालि, चना दाल, चाह, चाय, तेतरि, तेतरि, इमली, चूड़ा, चिड़वा, जीर, जीरा, जिलेबी, जलेबी, दालि, दाल, चाउर, चाउर, चावल, घी, घिउ, घी, राहड़ि, राहड़ि दालि, राहड़ि दालि, अरहर दाल, तुअर दाल, तेल, तेल, दही, दही, दूध, दूध, धनी, धनिया, धनी, धनिया, पानि, पानि, पानी, पानि, पानी, चिक्कस, आटा, बर्फी, बर्फी, बिस्कुट, बिस्कुट, तरुआ, पकौड़ा, तरकारी, तीमन, सब्जी, भाजी, तरकारी पकी हुई, भात, भात, चावल पका हुआ, मकई, मकई, मक्का, मसूरी दालि, मसूर दाल, नून, नमक, खेरही दालि, मूंग दाल, राई, राई, सरिसबक तेल, सरसों का तेल, सरिसबक साग, सरसों का साग, रसगुल्ला, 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 मटिया तेल, मिट्टी का तेल, सोहारी, गहूमक रोटी, रोटी गेहूं की, लस्सी, लस्सी, लवंग, लौंग, लौंग, लड्डू, मुंगबा, लड्डू, नेबो पानि, नींबू पानी, अचार, अचार, मक्खन, माखन, मक्खन, दक्षिणी, दक्षिणी, इलायची छोटी, अणाची, बड़ी इलायची, शरबत, शरबत, चीनी, चीनी, शक्कर, साबुदाना, साबूदाना, हरदि, हल्दी, पकवान, पकवान, पुआ, पू, मालपुआ, पुआ, मालपुआ, बगिया, अनरसा, चावल गुड़ का पकवान, माछ भात, मछली चावल, तिलकोड़ा, एक प्रकार का पत्ता, तिलकोरक तरुआ, पत्ते का पकौड़ा, पिड़किया, पिड़ुकिया, गुझिया, ठेकुआ, अहिबा के फड़, मठरी जैसा मीठा पकवान गेहूं के आटे और गुड़ से बना, पंतोवा, काला जामुन, दूधपिट्ठी, सेवई के जैसा मीठा पकवान, चमचम, छेने की मिठाई, खाजा, मैदा और चीनी की बनी सूखी मिठाई। भानस के बर्तन आ आन चीज वस्तु। रसोई के बर्तन और अन्य चीजें। लोहिया, कढ़ाई, कप, पियाली, कप, कद्दूकस, कद्दू घसना, कद्दूकस, हाँसू, फसूल, हंसुआ, हसुआ, कोयला, कोयला, गैस, गैस, गिलास, गिलास, चम्मच, चम्मच, चाह छन्नी, चाय छन्नी, चक्कू, छुरी, चाकू, छुरी, झपना, झांपन, ढक्कन, बाढ़न, बाढ़न, झाड़ू, छिट्टा, ढाकी, टोकरी, लुत्ती, चिंगारी, डिब्बा, डिब्बा, तावा, तवा, थारी, थाली, बाटी, कटोरा, जलखई, जलपान, नाश्ता, कड़छुल, कड़छी, छोलनी, छलनी, चकला, चकला, बर्फ, बर्फ, तस्तरी, तश्तरी, बोतल, बोतल, बाल्टीन, बाल्टी, भट्टी, भट्ठा, भट्टी, बासन, बर्तन, सलाई, दिया सलाई, माचिस, दिया सलाई, लकड़ी, लकड़ी, बेलना, बेलन, बोयाम, मर्तबान, स्टोव, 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 लालटेन, लालटेम, लालटेन, टेमी, बाती, तमघैल, तांबे का घड़ा, पेटार, बड़ा संदूक, खुरचन, सीप का बना पात्र, लटखुट, भिन्न भिन्न प्रकारक, छोटा सामान भिन्न भिन्न प्रकार का, बाती, बत्ती, भरार, भंडार, पीढ़ी, पीढ़ा, नीचे बैठने की चौकी, खड़िका, खड़का, दांत खोदनी, टूथपिक, खड़िका, टूथपिक, खड़िका, खड़का, दांत खोदनी, टूथपिक, दैनिक प्रयोगक वस्तु, दैनिक प्रयोग की वस्तुएं, आंगन, आंगन, अंतर्देशीय चिट्ठी, अंतर्देशीय पत्र, दर्पण, ऐना, दर्पण, शीशा, आईना, आराम कुर्सी, आराम कुर्सी, अस्पताल, अस्पताल, गेरुआ, तकिया, औषध, औषधि, दवाई, दवाई, दवा, औषध, औषधि, दवाई, दवा, सीरक, रजाई, चादर, चादर, गमछा, अंगपोछा, तौलिया, कंप्यूटर, संगणक, कंप्यूटर, अलमारी, अलमारी, कागज, कागज, रोशनाई, स्याही, कांच, कांच, बेंत, छड़ी, छड़ी, कार्यालय, ऑफिस, कार्यालय, ऑफिस, खटिया, खाट, पटिया, चटाई, खिड़की, जंगला, खिड़की, कांटी, कील, कुर्सी, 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 खिलौना, खिलौना, गोंद, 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 भीड़ भड़क्का, भीड़, घास, घास, पुस्तकालय, ग्रंथालय, पुस्तकालय, घड़ी, घोड़ी, घड़ी, कौर, ग्रास, निवाला, चश्मा, ऐनक, चश्मा, ऐनक, चाबी, कुंजी, चाबी, छतरी, छत्ता, छाता, फोटो, फोटो, तस्वीर, जमीन, जमीन, गाछ, वृक्ष, पेड़, पौधे, वृक्ष, डाक, डाक, ताला, ताला, टीवी, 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 टेबुल, मेज, मेज, मेजपोश, मेजपोश, ढोल, ढोलक, बस्ता, बस्ता, दौरी, सतरंजी, दरी, दिया, दीप, दिया, दीपक, दुकान, दुकान, ताग, धागा, तागा, पाखी, पैंख, पंख, पंखा, पंखा, ताश, ताश, चिट्ठी, पत्री, चिट्ठी, पत्र, पत्रिका, पत्रिका, कोच, पलंग, पलंग, लिफाफा, लिफाफा, पृष्ठ, पृष्ठ, झोरा, थैला, किताब, ग्रंथ, पुस्तक, पोथी, किताब, ग्रंथ, पुस्तक, संदूक, बाकस, संदूक, बक्सा, पिलसिम, पेंसिल, पेंसिल, ककवा, कंघी, कंघा, फल, फड़, फल, फूलदानी, फूलदान, पैसा, कैंचा, पैसा, फाइल, फाइल, फ्रिज, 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 बुटाम, बटन, टाका, रुपया, बैंक, बैंक, बैग, बटुआ, झोरा, बैग, बगीचा, गाछी, बगीचा, बैसकी, बैठक, भवन, भवन, देवार, दीवार, मोमबत्ती, मोमबत्ती, रस्सी, जोड़, रस्सी, मैदान, मैदान, कलम, कलम, फीता, फित्ता, फीता, अखबार, अखबार, समाचार पत्र, कॉपी, कॉपी, बीमा, बीमा, बिजली, बिजली, पाठशाला, पाठशाला, सिलाई मशीन। सिलाई मशीन। खेत। खेत। साहित्य। साहित्य। स्क्रू ड्राइवर। स्क्रू ड्राइवर, पेचकस। टीसन। स्टेशन। गोरहाघर। उपले आदि रखने का घर। स्टेपलर। स्टेपलर। भंसाघर। रसोई घर। गोसाई घर, भगवती घर। पूजा घर। गोहाली। गौशाला। गोईठा, चिपड़ी। उपले। छौड़। राख। छौड़ी। लड़की। छौड़ा। लड़का। गोरू। जानवर। केथरी, पुरान कपड़ा लत्ता के बनल बिछौन। एक प्रकार का बिछावन। हंसुली। गले में पहना जाने वाला आभूषण। टिकुली। बिंदी। बिछिया। बिछिया। काड़ा, छाड़ा। पैर में पहना जाने वाला आभूषण। नकबेसर। नाक में पहना जाने वाला गहना। डढ़कस, कमरबंद, डाँड़ में पहिरय वाला। कमरबंद। व्यवसाय। व्यवसाय, पेशा। अध्यक्ष। अध्यक्ष। अनुवादक। अनुवादक। अभियंता। अभियंता। भनसिया। रसोईया। विधायक। विधायक। डॉक्टर, चिकित्सक। डॉक्टर। आयुक्त। आयुक्त। उप मुख्यमंत्री। उप मुख्यमंत्री। उपाध्यक्ष। उपाध्यक्ष। कवि, कवयित्री। कवि, कवयित्री। कर्मचारी। कर्मचारी। कैशियर। कैशियर। सांसद। सांसद। राजगीर। राजगीर। गवैया। गायक। पुस्तकालय अध्यक्ष। पुस्तकालय अध्यक्ष। ग्राम सेवक। ग्राम सेवक। घड़ीसाज। घड़ीसाज। चमार, मोची। चमार, मोची। डरेभर। चालक, ड्राइवर। चित्रकार। चित्रकार। रखवार। दरबान, चौकीदार। ड्राइवर, डरेभर। चालक, ड्राइवर। दांतक डॉक्टर। दंत चिकित्सक। टिकट चेकर। टिकट चेकर। निर्देशक। निर्देशक। दुकानदार। दुकानदार। दुभाषिया, दुभखिया। दुभाषिया। धोबिया। धोबी। नट, नटुआ। अभिनेता। नर्स। नर्स, परिचारिका। नर्स। नर्स, परिचारिका। नर्स। नर्स, परिचारिका। नर्स। नर्स, परिचारिका। नाह। नाव। नाविक, नाह खेवैया। नाविक। निरीक्षक। निरीक्षक। सेवक, नौकर, खबास। नौकर। न्यायाधीश। न्यायाधीश। नौआ, हजाम। नाई। पत्रकार। पत्रकार। पर्यवेक्षक। पर्यवेक्षक। किताब बेचय वाला। पुस्तक विक्रेता। चपरासी, दफ्तरी। चपरासी, दफ्तरी। प्रकाशक। प्रकाशक। प्रधानमंत्री। प्रधानमंत्री। प्राचार्य। प्राचार्य। प्राध्यापक। प्राध्यापक। फेरी वाला, ठेला वाला। फेरी वाला, ठेले वाला। मजूर, जौन, बोनिहार, बोइनहार। मजदूर। महापौर। महापौर। मुख्यमंत्री। मुख्यमंत्री। प्रधानाचार्य। प्रधानाचार्य। मुद्रक। मुद्रक। लिपिक, किरानी। लिपिक। लेखक, लेखिका। लेखक, लेखिका। लोहार। लुहार। वकील। वकील। वैद्य। वैद्य। व्यवस्थापक। व्यवस्थापक। दर्जी। दर्जी। व्यापारी, बनिया। व्यापारी। शिल्पी, मूर्तिकार। शिल्पी। शिक्षक, अध्यापक। शिक्षक, अध्यापक। खेतिहर, कृषक, किसान। कृषक, किसान। निदेशक। निदेशक। सभापति, सभापति। सभापति। सहायक, दाहिना हाथ। सहायक। बढ़ई, बढ़े। बढ़ई। सोनार। सुनार। आंशुलिपिक। आंशुलिपिक। कुली, भरिया। कुली। मूरुत, मूरत। मूर्ति। बरेव, बरे। पान की खेती करने वाला। संबंधी, गोतिया नाता। संबंध, रिश्ते नाते। मैं, माँ, मतारी। माँ। दादी, बाबी, पितामही। दादी। नानी, मातामही। नानी। पितामह, बाबा, दादा। दादा। मातामह, नाना। नाना। पीसी। बुआ। कन्या, दौहित्री। बेटी, पुत्री, कन्या। कक्का, कका। चाचा, ताऊ। मौसा। मौसा। काकी। काकी, चाची। जेठ दियादनी। देवरानी, जेठानी। जेठ दियादनी। जेठानी। जमाय। दामाद। बहिन, दीदी। दीदी। भाईजी, अग्रज, पैघ भाई, ज्येष्ठ भ्राता। बड़ा भाई। बहनोई, बहिनोई। जीजा, बहनोई। ननद, ननैद। ननद। पति। पति। नाती, नातिन। पोता पोती। नाती नातिन, पोता पोती। भतीजी भतीजी। भातीज। भतीजा, भाई का बेटा। पुत्र बेटा। पुत्र बेटा। बहिन बहन। मामा मामा। पीसा फूफा। मामी मामी। मौसी मौसी। मित्र सखी। मित्र सहेली। कंटिरबा लड़का। कंटिरबी। लड़की। दौहित्री नातिन। सार सैर सारी। साला साली। पिता बाबू। पिता। भाउज भौजी। भाभी। ससुर ससुर। सौस सास। भैंसुर। जेठ। भाबो छोटे भाई की पत्नी। भगिनवान वो ब्याहता बेटी जो मायके में ही रह गई, उनके बच्चे। पुतोह पुत्रवधू। सरबेटा सरबेटी। साले का बेटा, साले की बेटी। साढ़ू साढ़ू। ममियौत मामा का बेटा, मामा की बेटी। पिसियौत बुआ का बेटा, बुआ की बेटी। जयधी देवर जेठ की बेटी। जाउत देवर जेठ का बेटा। भागिन भांजा। भगिनी भांजी। नंदोश नंदोई। सरहोइज सरहोइज। सलहज। नाना नाना। परनाना। परनाना। दादा बाबा। दादा। परदादा। परदादा। गोतिया एक गोत्र वाले, 7 पीढ़ी के भीतर। गोतनी गोत्रिणी। देवरानी जेठानी, एक ही गोत्र, 7 पीढ़ी के भीतर में विवाह हो जाने के कारण। ननिहर ननिहाल। ददिहर पैतृक गांव, दादा का घर। पशु पक्षी आ कीट फतिंगा। पशु पक्षी और कीड़े मकोड़े। भौल भाउल। भालू। ऊंट ऊंट। मूस चूहा। परबा परेबा। कबूतर। कौआ काग। कौआ। कौछ कछुआ। कछुआ। कीड़ा कीड़ा। कुकुर कुत्ता। मुर्गा मुर्गा। मुर्गी मुर्गी। कोयली कोयल। लोमड़ नढ़िया। लोमड़ी। गधा गर्दभ। गधा। चिल्हौड़ चिल्हौड़। चील। बाज बाज। उल्लू उल्लू। घोड़ा घोड़ा। चीता चीता। चिड़ै बगेड़ी। चिड़िया गौरैया। माल जाल पशु। जानवर। झिंगुर तिलचट्टा। सुग्गर सुअर। लुक्खी गिलहरी। उड़ीस उड़ीस। खटमल। लकड़बग्घा लकड़बग्घा। पशु पशु। गिरगिट टिकटिखा। छिपकली। तोता सुग्गा। तोता। तितली तितली। बकरा बकड़ा। बकरा। बकड़ी बकरी। बौगला बगुला। तेनुआ तेंदुआ। बेंग मेंढक। बरद बैल। बिलाड़ बिल्ली। मगरमच्छ घड़ियाल। मगरमच्छ। मधुमक्खी मधुमक्खी। बिलाड़ बिल्ली। बानर बंदर। माखी माछी। मक्खी। माछ मछली। चुट्टी पिपरी। चींटी। भेड़ भेड़। महींस भैंस। मजूर मोर। मजूरनी मोरनी। बहादुर चमगादड़। बाघ बाघ। शुतुरमुर्ग शुतुरमुर्ग। गिरगिटिया गिरगिट। खरहा खरगोश। सांप सांप। शेर सिंह शेर सिंह। हंस हंस। हाथी गज हाथी। हरिण हरिण। हिरन। शरीरक अवयव देहक अंग। शरीर के अवयव। औंठा अंगूठा। ठोर ओठ होंठ। डाढ़ कमर। माथ मस्तक भाल। माथा मस्तक। कान कनपट्टी। कान कनपटी। केस केश। केहुनी कुहनी। कन्हा कांध पाखुड़। कंधा। गरा गला। गाल गाल। ठेहुन घुटना। छाती छाती। जीह जीभ जीभ। एड़ी एड़ी। सिर माथ। सिर। आँख आँख आंख। मुख मुंह मुख मुंह। बाँह बैह बाँह। दांत दांत। नौह नाखून। नाक नाक। तरहत्थी हथेली। पीठ पीठ। पिपनी पलक। पैर टांग पैर टांग। पेट पांजर पेट पसली। आंगुर उंगली। भौं भोम भौं। मेरुदंड रीढ़ मेरुदंड रीढ़। जांघ जांघ। गर्दन गर्दन। मोछ मूछ। दिमाग दिमाग। शरीर, देह। शरीर, स्तन, स्तन। ठोड़ी, ठोड़ी। हाड़, हड्डी। हाथ, हाथ। हिय, करेज। हृदय। वस्त्र आ आभूषण। कपड़े और आभूषण। औंठी, अंगूठी। ओढ़नी, ओढ़नी। डढ़कस, कमरबंद। काजर, काजर। काजल। बाली, बाली। वस्त्र, कपड़ा। कुर्ता, कुर्ता। कोट, कोट। खादी, खादी। जेबी, जेब। गंधक, गंधक। घघरा, घाघरा। घुंघरू, घुंघरू। कम्बल, कंबल। चप्पल, चप्पल। चेन, चेन। आंगी, अंगिया, ब्लाउज, चोली, ब्लाउज। जींस, जीन्स। गमछा, तौनी, तौलिया। ठोप, सिन्नूर, बिंदी, सिंदूर की। ठोप, सिन्नूर, बिंदी, सिंदूर। टी शर्ट, टी शर्ट। खड़ाम, खरपा, खड़ाऊ। टोप, टोपी, कंटोपी, टोपी। कंगन, बाला, कंगन, बाला। गहना, गहना। धोती, धोती। नथुनी, नथनी, नथ। लौंग, लौंग, नाक की कील। डोरी, रस्सी, नाड़ा। बेल्ट, पट्टा, बेल्ट, पट्टा। आचरी, आचर, पल्लू। घोघ, घूंघट। बटुआ, पर्स। पैंट, पैंट। पजामा, पाजामा, पैजामा। मौजा, जुराब, मोजा, जुराब। साया, पेटीकोट। पायल, पाजेब, पायल। पोशाक, पोशाक। फरॉक, फ्रॉक। पाग, पगड़ी, पगड़ी। चूड़ी, लहठी, चूड़ी, लाख की चूड़ियां। पनही, जूता, जूता। पहुंची, ब्रेसलेट, ब्रेसलेट। मटरमाला, मोतीमाला, मोतियों की माला। मंगलसूत्र, मंगलसूत्र। रुमाल, रुमाल। पटोर, रेशमी, रेशमी। लुंगी, लुंगी। नुआ, साड़ी। अंगा, शर्ट। साल, ओढ़ना, शॉल। सलवार, सलवार। सैंडल, सैंडल। सूती, सूती। आलपिन, सेफ्टी पिन। स्कर्ट, स्कर्ट। हार, हार। विविध, विविध। स्नान, नहान, नहा धो, स्नान। अंधेरा, अंधार, अंधेरा। अकादमी, अकादमी। समस्या, समस्या। अनुवाद, अनुवाद। दुर्घटना, घटना, दुर्घटना। अभिनंदन, अभिनंदन। पढ़ाई, पाठन, पढ़ाई। अर्जी, प्रार्थना पत्र, अर्जी, प्रार्थना पत्र। तातिल, छुट्टी, अवकाश। हफ्ताह, हफ्ता, सप्ताह। विश्राम गृह, विराम गृह, विश्राम गृह। स्वास्थ्य, स्वास्थ्य। अस्पताल, अस्पताल। उत्तर, उत्तर। चाल ढाल, गतिविधि। रौद, घाम, धूप। ऋतु, मौसम। दवाई के दुकान, दवा की दुकान। करारनामा, करारनामा। कला, हुनर, कला। कलाकार, कलाकार। अदृष्ट, अदृश्य। उपन्यास, उपन्यास। कार्यक्रम, कार्यक्रम। काल, काल। भाव, दाम, मोल, दाम। समुद्र तल, समुद्र तल। कृपा, कृपा, कृपा। केंद्र, केंद्र। खेद, अफसोस, अफसोस। अंठिया, अपरिचित। अधे छिधा, आधा अधूरा। चिक्कन चुनमुन, साफ सुथरा। उकासी, खांसी। सुसुम, पैन, हल्का गर्म पानी। तपत, गरम। गाड़ी, गाड़ी। गाम, ग्राम, गांव, ग्राम। खिस्सा, किस्सा। गोष्ठी, गोष्ठी। घंटी, घड़ी घंट, घंटी। तूर, रुई। हिस्सक, आदत। आमिल, खटाई। अदौरी, बड़ियाँ। तिलौरी, तिल की बड़ियाँ। चरौरी, चावल की बड़ियाँ। मुंगबा, लड्डू। मधुर, मिठाई। ढेकी, अन्य कूटने की एक प्राचीन परंपरागत मशीन। जांत, चक्की। झोर, कढ़ी, तरी। छिपली, मध्यम प्रकार की प्लेट। सूप, डगरा, सूप, बांस का एक पात्र जिससे अन्न साफ करने का काम किया जाता है। डगरा, सूप, बांस का एक पात्र जिससे अन्न साफ करने का काम किया जाता है। छिट्टा, टोकरी, बांस का एक पात्र जिससे अन्न साफ करने का काम किया जाता है। कुरुड़, कुल्ला। निफिकिर, निश्चिंत। भोथ, मंद। लोहछल बोल, कटुबोल, कटुवचन। भानस करब, भोजन पकाना। भानस घर, भंसाघर, रसोई घर। कनन मुंह, रोने जैसी सूरत। इनार। कुआं। सिन्नूर। सिंदूर। गुड़ गोबर। बेकार, बर्बाद। अजोध। परिपक्व। सौर कुटुम। संबंधी। दरिया दाग। मजबूत। मलेच्छ। किरपिन। कंजूस। पनपियाई। जलपान। भोरुका। सुबह का। अरिपन। अल्पना। पिपही। पिपही। परंपरागत वाद्य यंत्र। मौगी। स्त्री। मनसा। पुरुष। पोखर। पोखर, तालाब। मुनहर। मुनहरि साँझ। गहराती हुई शाम। राति। रात। तोड़ा। कौशल। खजाना। तोड़ा। कौशल। खजाना, कौशल। आहे माहे। अड़ोस पड़ोस। हाँक देव। जोर से पुकारना, दूर ध्वनि देना। असर्ध। गंदा, खराब, बुरा, अश्रद्धा के साथ। ससर्ध। अच्छा, साफ, भला, श्रद्धा के साथ। बुझनुक। समझदार। पाकल पड़ोड़। परिपक्व। बानवीर। बौना। कन्हा। काना। अंधरा। आंधर। अंधा। लूल्हा। लांगड़। लूला, लंगड़ा। इजोरिया। शुक्ल पक्ष। अंधेरिया। कृष्ण पक्ष। बरियाती। बारात। कन्यागत। लड़की पक्ष वाले। बटलोही। मध्यम आकार का पीतल का बर्तन जिसमें दाल या चावल बनाया जाता था। व्यापक। समझदार। व्यापक। व्यापक, समझदार। बताह। पागल। बतहिया। पगली। बकलेल। मूर्ख। पलखत। फुर्सत। नेना भुटका। बच्चे। धिया पुता। बेटा बेटी। मनिहरवा। चूड़िहरवा। चूड़ी वाला। दिव्य। अति सुंदर। घर घुस्सा। घर घुसना। हरदम घर में रहने वाला। दिपलेसैन। झगड़ा लगाने वाली। लुत्ती लगौनिहार। झगड़ा लगाने वाला। चानन। चंदन। चान। चंद्रमा। तरेगन। तारा, तारे। चार। छप्पर। छत, छप्पर। जंगल। बोन। वन, जंगल। संसार। जगत। विश्व। झंडा। ध्वज। झंडा, ध्वज। पर्वत। पहाड़। पहाड़, पर्वत। मथबत्थी। सरदर्द। तारीख। तारीख। इच्छा। तृष्णा। इच्छा, तृष्णा। ठंड। ठंडा। हरारत। थकान। थकान। जौर। ज्वर, बुखार। हंसी। ठट्ठा। मजाक। दया। दया। दक्षिण। दक्षिण। पूब। पूरब, पूर्व। द्वीप। द्वीप। गौरवाह। घमंडी। नदी। नदी। गोड़ लगैत छी। प्रणाम, बड़ों के लिए। कनिया। दुल्हन। नाटक। नाटक। नौत। हकार। निमंत्रण। भोर। भिनसरे। प्रातःकाल, सवेरे। बरखा। बुनी। वर्षा। प्रशंसा। प्रशंसा। प्रश्न। प्रश्न, सवाल। घुरती काल। लौटते समय। विख्यात। विख्यात। चिड़ैघर। संग्रहालय। चिड़ियाघर। ईमानदार। ईमानदार। स्नेह। प्रेम। प्यार। प्रेम, प्यार। फुलदानी। फूलदान। हाट। बाजार। पेठिया। बाजार। फुइस। झूठ। फुसियाही। छोटी, बिना सर पैर की बातें। मोगियाही। औरतों की छोटी छोटी बातें। फुलडाली। फूल की डालियां। लजकोटर। शर्मीला। कनफुसकी। कानाफूसी। घूर। घूड़। अलाव। बोरसी। एक प्रकार की अंगीठी, मिट्टी या लोहे का बना पात्र जिसमें आग रखकर सेंका जाता है सर्दियों में। धुरखुर। चौखट। छाहर। छाया में। छगुनता। आश्चर्य। 56 भोग। 56 प्रकार के व्यंजन या 56 भोग। छागर। पाठा। पाठी। बकरी का बच्चा या बच्ची। पाड़ा। बाछा। भैंस या गाय का बच्चा, बछड़ा। पाड़ी। बाछी। भैंस या गाय की बच्ची, बछड़ी। तामस। पित्त। क्रोध। मशील। मिशील। मशीन। बेराम। अशक्त। बीमार। विवाह। विवाह। उपास। उपवास। चौरचन। चौथी चंद्र, एक व्रत, उपासना। छठ। छठ। उपनयन। जनेऊ। जनेऊ संस्कार, उपनयन संस्कार। मस्जिद। मस्जिद। मास। माह। महीना। माह, महीना। दधी। दही। दही। मड़वा। मंडप। लोभ। लालच। ओजन। वजन। बटोहिया। बटोही। राही, यात्री। परदेशिया। परदेश में रहने वाला, घर से बाहर। वाहन सवारी। वाहन। बिजली बिजुरी। बिजली। हवाई अड्डा। हवाई अड्डा। नेपो भाटिन। व्यर्थ का रोना रोने वाली। किरपिन। कृपण, कंजूस स्त्री। पथिया। टोकरी। पोथी। किताब। मौस। मांस। सपत। शपथ। व्यथा पीर पीड़ा। दर्द। व्यवहार। व्यवहार। सत्य सत। सत्य। समाज। समाज। वस्तु वस्त चीज। सामान। मदद। सहायता। अगिन। आग, अग्नि। साहित्य। साहित्य। सोन। सोना। स्वच्छ। स्वच्छता। स्मारक। स्मारक। खोज खबर। हाल चाल, खोज खबर। जड़काल शीतलहरी। शीतलहर, जाड़े का समय। शीत। मांग, बालों के बीच में। नांगड़। पूंछ। कनिया पुतरा। गुड्डा गुड़िया। घिनौन। हल्ला करने वाला, हंगामा करने वाला। तमसाह। क्रोधी। पितमरु। संयमी, शांत। तमरु। संयमी, शांत। पेठा पेठी। पेटू। पुढ़ी पातिल। मंगल कार्य के लिए एक मिट्टी का बना पात्र। बदियल। बदमाश। मुसहर। एक प्रजाति। खड़ मुसड़। ऊखल, मूसल। बलजोरी। जबरदस्ती। ऐंठ। जूठा। बिहाड़। आंधी, तूफान। भाईजन। विशिष्ट व्यक्ति। सौंसे। संपूर्ण। सून मसान। सन्नाटा। हथबत्ती। टॉर्च। इजोत। रोशनी। चौबटिया। चौराहा। सुभीता। सुविधा। कुड़ी। हिस्सा या टुकड़ा। ओगरवाही। देख रेख। टह टह रौद। कड़कती गर्मी। दियारी दियाबाती। दिया, दीपावली। हब्बर हब्बर। जल्दी जल्दी। अधलाह। बुरा। बहसल। बिगड़ा हुआ। घोंकचल। सिकुड़ा, सिकुड़ा हुआ। खीखीर। नेवला, नेवले प्रजाति का एक जीव। खोरनाठ। आधी जली लकड़ी। कहबै का। कहलाने वाला, विख्यात। अफसियात। परेशान। ठोपे ठोप। बूंद बूंद करके। खस्सी। बकरी। खगता। जरूरत। तिरपित। तृप्त। अहगर। ज्यादा। टहंकार। ऊंचे स्वर में। खोदवेद। पूछताछ। माफिक। जैसा। खिदांस। बुराई। माथा हाथ। पछताना, सिर पर हाथ। दिगर। अलग। चौल। मजाक। औरदा। आयु। लुधकल। चिपका। खैद। गड्ढा। डोका। घोंघा। कैचा। पैसा। कोढ़ी। कली। चिनबैर। रसोई या पूजा के लिए बना ऊंचा स्थान, चबूतरे जैसा। कुटमैती। रिश्तेदारी। ओसारा। बरामदा। लुइर। गुण। डोरा डोइर। डरा डोइर। कमर में बांधने वाला धागा। भैरपोख। जी भरकर। छोट सन। छोटी सी। पर पाहुन। मेहमान, अतिथि। उड़ात। उड़ने योग्य। साइत। शायद। चंसगर। होशियार। अहिठाम। यहाँ से। डरबुक। डरपोक। रूसल। असंतुष्ट, मुंह फुलाना। कुट्टी कुट्टी। छोटे छोटे टुकड़े। अपैत। जूठा। तीतल। भीगा। झटकारल। तेजी से बड़ा बड़ा कदम। अर दर। अंट संट। बमकल। गुस्से से भरा हुआ। सदी घड़ी। हमेशा। अधखिज्जू। आधा पका। सहमिल्लू। मिलनसार। जोगार जोगाड़। योजना, युक्ति, सिर। लाई लपटाई। दुराव, छिपाव। लाई लपटाई। दुराव, छिपाव। ओछाउन। बिछौना। अगर जान। आगे की बात या भीतर की बात जानने वाला। कॉल जोड़ने। हाथ जोड़कर। अकछल। बोर होना। पर पंचायती। पंचायत संबंधी। घर आंगन। घर आंगन। मोर मुकदमा। अदालत संबंधी। बाध बोन। खेत संबंधी। नीक बेजाय। अच्छा बुरा। माल जाल। पशु जानवर संबंधी। लत्ते पत्ते। बेतहाशा। अधकपारी। आधा बुद्धि का। अजगुत। अजूबा। ओलती। बरामदा, ओसारा। वाक। वाणी। हफ्ता के दिन। सप्ताह के दिन। रैव। रविवार। सोम। सोमवार। मंगल। मंगलवार। बुध। बुधवार। बृहस्पति। बीफे। बृहस्पतिवार। शुक्र। शुक्र। शुक्रवार। शैन। शनिचर। शनिवार। पख। पक्ष। अंधेरिया। कृष्ण पक्ष। इजोरिया। शुक्ल पक्ष। ऋतु। ऋतुएं। गर्मी। ग्रीष्म। ग्रीष्म। बरसात। बरसात। वर्षा। हेमंत। हेमंत। शिशिर, शीत, जाड़। शिशिर, शीत। वसंत। वसंत। भारतीय मास। भारतीय महीने। चैत, चैत। चैत्र, चैत। वैशाख। वैशाख, बैसाख। जेठ। ज्येष्ठ, जेठ। अखाड़, अषाढ़। आषाढ़, आषाढ़। सौन, सावन। श्रावण, सावन। भादो। भाद्रपद, भादों। आसीन। आश्विन, क्वार। कार्तिक। कार्तिक, कार्तिक। अगहन। मार्गशीर्ष, अगहन। पूस। पौस, पूस। माघ। माघ। फागुन। फाल्गुन, फागुन। अंग्रेजी मास। अंग्रेजी महीने। जनवरी। जनवरी। फरवरी। फरवरी। मार्च। मार्च। अप्रैल। अप्रैल। मई। मई। जून। जून। जुलाई। जुलाई। अगस्त। अगस्त। सितंबर। सितंबर। अक्टूबर। अक्टूबर। नवंबर। नवंबर। दिसंबर। दिसंबर। रत्न, धातु आ खनिज। रत्न, धातुएं और खनिज। अल्मोनिया, अल्मोनियम। एल्यूमिनियम। पीतड़, पीतड़। पीतल। फुलही, फुल्हा। कांसा, कांसे। तामा। तांबा। मूंगा। मूंगा। हीरा। हीरा। पन्ना। पन्ना। रतन, मणि। रत्न, मणि। कांच। कांच। सोन, सुवर्ण। सोना। लौह। लोहा। मणि, जवाहरात। मणि, जवाहरात। पारा। पारा। अबरख। अभ्रक। मोती। मोती। नीलम। नीलम। चानी। चांदी। इस्पात। स्पात। गंधक। गंधक। टीन, रांगा। टीन, रांगा। पुखराज। पुखराज। फिरोजा। फिरोजा। जस्ता। जस्ता। नामवाचक संज्ञा। नामवाचक संज्ञाएं। तोड़ा। खजाना। विशेषण। विशेषण। अनेकों। अनेक। अस्थाई। अस्थाई। घोर, तिक्त। खट्टा। आधुनिक। आधुनिक। आश्चर्य। आश्चर्य। ऊंच, ऊंचगर। ऊंचा। खूजल, फूजल। खुला। उचित। उचित। दहिन, दहिना। दायां। अभाव। अभाव। उल्टा। उल्टा। एसगर, एक्सर। अकेला। भीजल, भींगल, गील। गीला। कांच। कच्चा। कम, कनी, थोड़बे। कम। कंटील, कटगर। कंटीला। किछु, किछुओ। कुछ। नीचा। नीचे। बड़, ढेर रास। बहुत। तेज, तीव्र। तेज। गरीब, दरिद्र। गरीब। घनगर। घना। चतुर, बुधियार। चतुर। चहटगर। स्वादिष्ट। नीक। बढ़िया। छोट। छोटा। अधमरू, घायल। घायल। भारी। भारी। मोह। मोह। बेसी। ज्यादा। पुरना, पुरान। पुराना। बाम, बामा। बायां। पियासल। प्यासा। टटका। ताजा। तेलही, तेलगर। तैलीय। कनी, कनिय। थोड़ा। दयामंत, दयावान। दयालु। दुब्बर, अशक्त, कमजोर। दुर्बल, कमजोर। सुखैल, सुखाड़, सुखायल। सूखा। धूमधाम, बाजा गाजा के संग। धूमधाम। नरम, मुलायम। नरम, नर्म। नव नव। नया। नाजुक, कोमल। कोमल। निकृष्ट। निकृष्ट। पातर। पतला। एक एक टाके, बीछ बीछ क। प्रत्येक। ईमानदार। ईमानदार। बन। बंद। बेवकूफ। बेवकूफ। बौना, नाट। नाटा, बौना। बेस्वाद। स्वाधीन। भीजल। भीगा। भूखल। भूखा। मंत्रमुग्ध। मंत्रमुग्ध। महग, महग। महंगा। मटमैल। मटमैला, मैला। माननीय। माननीय। मूसलाधार। मूसलाधार, धुआंधार। मूरख, मूरुख। मूर्ख। पैघ, नमहर। बड़ा। यथोचित, नीक। यथोचित, ठीक। खाली, छुच्छे, छुच्छ। खाली। लमहर, लमगर। लंबा। पियरगर। प्यारा, प्यारी। खराब। खराब। विकट। विचित्र। व्यस्त, बाझल, बझल। व्यस्त। वृद्ध, वृद्धा, बूढ़। बुजुर्ग। शिक्षित। शिक्षित। शुद्ध, पवित्र। शुद्ध। अंतिम, आखिरी। अंतिम। अमीर, श्रीमंत, वैभववान, लक्ष्मीपुत्र। अमीर। संपूर्ण, सबटा, सकल। संपूर्ण। कान ठाढ़। सतर्क। समस्त। समस्त, सर्व। सहज। सहज। साफ, स्वच्छ। साफ। आस्ते, अस्थिरेसँ। आहिस्ता, धीरे। साहसी, करेजवाला, करेजगर। बहादुर। सुन्नर। सुंदर। ढील। ढीला। स्थायी, स्थायी। थाई। थाई, स्थायी। थाई। स्पष्ट, ठाई पठाई, बिना लाग लपेट के। स्पष्ट। सस्त। सस्ता। नहु। धीरे। नीक। बढ़िया। अधमरू, खूनम खून। घायल। भारी। भारी। मोट घाट। मोटा। कनिए, कनिक, कनी। थोड़ा। नव, नूतन। नया। कोमल। कोमल। पातर, पातर। पतला। ईमानदार, ईमानक पक्का। ईमानदार। शिक्षित। शिक्षित, शुद्ध। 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 शिक्षित। शिक्षित, शुद्ध। आखिरी, अंतिम। अंतिम। अखरा, बिन चादर के खाट वा चौकी। खाली, बिना चादर वगैरह की चौकी। समस्त, संपूर्ण। समस्त, सर्व। सीधा, सीध। सीधा। सहज, शुद्ध, शुद्ध। सहज। ढीठ। दुस्साहसी, निर्लज्ज। कोढ़, कोढ़ियाठ। आलसी। सुआद। स्वाद। कौड़ू, कड़ुआ। कड़वा, तीखा। नूनगर। नमकीन। मीठ, मिठगर। मीठा। चटपट, चहटगर। चटपटा। फिक्का। फीका। अनोन। बिना नमक का। रंग। रंग। कारी, करिया। काला। गुलाबी। गुलाबी। हरियर। हरा। पियर, पियर, पियरी। पीला। समतोला रंगक। नारंगी। सोनहला रंग, सोनहरा। सुनहरा। नील रंग। नीला। भाटा रंगक, भटरंगी। बैंगनी। ललौन, गोला, भूरा रंगक। भूरा। टुहटुह लाल। लाल। गणन संख्या। गणन संख्याएं। संख्या, गणन संख्या। संख्याएं, गणन संख्याएं। एक। एक। दू, दुई, दुहु। दो। तीनी वा तीन। तीन। चारि। चार। पाँच। पाँच। छओ, छओ, छठम। छः। सात, सातम, सप्त। सात। आठ, अष्ट। आठ। नौ, नौ। नौ। 10, दह। 10। 11, एकादश। 11। 12, द्वादश। 12। 13, तेरहम। 13। 14, चौदहम। 14। 15, पनरहम। 15। 16, सोलहम। 16। 17, सतरहम। 17। 18, अठारहम। 18। 19, उन्नैसम। 19। 20, बीसम। 20। 21, एकैसम। 21। 22, बाईसम। 22। 23, तेईसम। 23। 24, चौबीसम। 24। 25, पच्चीसम। 25। 26, छब्बीसम। 26। 27, सत्ताईसम। 27। 28, अट्ठाईसम। 28। 29, उनतीसम। 29। 30, तीसम। 30। 31, इकतीसम। 31। 32, बत्तीसम। 32। 33, तैंतीसम। 33। 34, चौंतीसम। 34। 35, पैंतीसम। 35। 36, छत्तीसम। 36। 37, सैंतीसम। 37। 38, अड़तीसम। 38। 39, उनचालीसम। 39। 40, चालीसम। 40। 41, इकतालीसम। 41। 42, बयालीसम। 42। 43, तैंतालीसम। 43। 44, चौवालीसम। 44। 45, पैंतालीसम। 45। 46, छियालीसम। 46। 47, सैंतालीसम। 47। 48, अड़तालीसम। 48। 49, उनचासम। 49। 50, पचासम। 50। 51, 51। 52, 52। 53, तिरपन। 53। 54, 54। 55, 55। 56, 56। 57, संतावन। 57। 58, 58। 58। 59, 59। 59। 59, 59। 59। 60, 60, 60। 60। 61, 61, 61। 61। 62, 62। 62। 63, 63। 63। 64, 64। 64। 65, 65। 65। 66, 66। 66। 67, 67। 67। 68, 68। 68। 69, 69। 69। 70, 70। 71, 71। 72, 72। 73, 73। 74, 74। 75, 75। 76, 76। 77, 77। 78, 78। 79, 79। 80, 80। 81, 81। 82, 82। 83, 83। 84, 84। 85, 85। 86, 86। 87, 87। 88, 88। 89, 89। 90, 90। 91, 91। 92, 92। 93, 93। 94, 94। 95, 95। 96, 96। 97, 97। 98, 98। 99, 99। 100, 100, 100। 1000, 1000। Lakh, lakh. Crore, कोटि, सहस्त्र। करोड़। 0। 0। क्रमांक, क्रमवाचक संख्या। क्रम सूचक संख्याएं। पहिला, प्रथम। पहला। दोसर, द्वितीय। दूसरा। तेसर, तृतीय। तीसरा। चारिम, चतुर्थ। चौथा। पांचम, पंचम। पांचवां। छठम, षष्ठ। छठा। सातम, सप्त। सातवां। आठम, अष्ट। आठवां। नवम, नवम। नवां। दसम, दसम। दसवां। भिन्न दर्शक संख्या। भिन्न सूचक संख्याएं। पाव, चतुर्थांश। पाव, चौथाई। आध, असेरी। आधा। डेढ़, डेढ़। अढ़ाई। ढाई, अढ़ाई। 2.75, 2.75। 3.5, 3.5। 3.75, 3.75। 4.25, 4.25। 4.5, 4.5। विशेषण। विशेषण। सामान्य। सामान्य। सर्वनाम। सर्वनाम। अहाँ, अपने। आप। हम, स्वयं। खुद, स्वयं। हमर, हमर। हमारा। हमरा। मुझे, मुझको। हम, मैं। हम सब। हम। कखन। कब। केहन, केहन। कैसा, कैसी। की। क्या। किछु, किछ। कुछ। कतेक, कतोक। कितना, कितने, कितनी। कोन। किस। कत्त, के। कहाँ का, कहाँ की। कत्त, किम्हर, केम्हर। कहाँ, किधर। के। कौन। केकरो, किनको। किसी। केकर, किनकर। किसका। कियो। किसी ने। जे। जिन्होंने। जेकरा, जिनका। जिसने। तोहर, तोरा, तोर। तेरा, तेरे, तेरी, तुम्हारा, तुम्हारे, तुम्हारी। अपनेक, अहाँ के। आपका, आपको। तो। तू, तुम। ओ। वे। वह, वह। वही। ओ सब। वे लोग। हुनकर, हुनक। उनका, उनके, उनकी। हुनका। उन्हें। ओकर। उसका। हमर। मेरा, मेरी। हिनकर। इनका, इनके, इनकी। ई। यह एक वचन। ई सब। ये बहुवचन। यह। यही। वह। वही। सर्वनाम। सर्वनाम। क्रिया। क्रियाएं। क्रियापद। क्रियाएं। रोकब। रोकना। सिकुड़ब। सिकुड़ना। मोन पाड़ब, मोन राखब। याद करना। आनब। लाना। बाँग देब। बांग देना। विश्राम करब। आराम करना। पसिन्न पड़ब। पसंद आना। चाहब, इच्छा करब। चाहना। उसीनब। उबालना। उगैब, उगाहब। उगाना। खोलब। खोलना। उठब। उठना। उठायब। उठाना। उड़ब। उड़ना। उतरब। उतरना। खुआयब, जिमायब। खिलाना। मिलायब, भेंट करायब। मिलाना। सुनब, कान पाथब। सुनना। कतरब। कतरना। फाड़ब। फाड़ना। जोड़ब। जोड़ना। खेचब, तीरब। खींचना। उझीलब, उलीचब। उड़ेलना। चिकरब। शोर करब। चिल्लाना। चिन्हब, चेन्हब। पहचानना। करब। करना। खबरि करब, सूचित करब। खबर करना। कमायब, खटब। कमाना। निकालब, निकासब। निकालना। निघटल, सठल। खत्म होना। ठुमकल। मचलना। काटब। काटना। बैसाहब, खरीदब। खरीदना। नोचब, कुड़िआयब। खुजलाना, खुजाना। खायब। खाना। कूटब। कूटना। घीसब, घसब। घिसना। डरब। डरना। खेलब। खेलना। नीपब। लेपना, लीपना। सीझब। सिद्ध होना, पकना। पीसब। पीसना। फूसि बाजब। झूठ बोलना। गीत गायब। गाना। ठूसब, निगलब। निगलना। पहिरब। पहनना। लेब। लेना। चढ़ब। चढ़ना। चमकब। चमकना। चलब। चलना। चलायब। चलाना। चिबायब। चबाना। छानब। छानना। चूमब। चूमना। चोरायब, चोरी करब। चोरी करना। जिज्ञासा करब। हाल चाल पूछना। खोजबीन, पूछताछ करब। पूछताछ करना। ताक झाँक करब। ताक झांक करना। झाँपब। छापना। जीयब। जीना। जागब। जागना। बूझब। समझना। बुझाय पड़ब। महसूस करना। जायब। जाना। पड़ायब, पड़ायब। भागना। जरायब, जरायब। जलाना। जीतब, विजयी होयब। जीतना। जोतब, तामब। जोतना। नाचब। नाचना। प्रशंसा करब। तारीफ करना। निकसब। निकलना। झाँपब। ढकना। सूतब। सोना। खसायब, खसायब। गिराना। डँसब। डसना। डूबब। डूबना। धकेलब। धकेलना। हिलायब, हिलायब। हिलाना। जाँचब। जांचना। तरब, छानब। तलना। तोड़ब। तोड़ना। तोतरायब। तुतलाना। हकलायब। हकलाना। काँपब। कांपना। रुकब, ठहरब। ठहरना। बोकियायब। तंग करना, मजाक करना। कूटब। कूटना। कुटिया पिसिया करब। कूटना, पीसना। उसीनब। उबालना। दाखिल करायब। दाखिल कराना। देखायब। दिखाना। सुझायब। सुझाना। सूझब। दिखाई पड़ना। दाढ़ी बनायब। दाढ़ी बनाना। दबायब। दबाना। देब लेब करब। लेन देन करना। दौगब, धौगब। दौड़ना। थामब। थामना। धोब, धोयब। धोना। बिछब, बीछब, बिछल। चुनना। पकड़ब। पकड़ना। गिड़ब। जल्दी जल्दी निकलना। आपस करनाय, फेरा देनाय। लौटाना। आपस एनाय, घुरनाय, घुरि एनाय। लौटना। छौंकब, बघारब। तड़का देना। बुटाम टाकब। बटन टाँकना। बदलब, फेरब। बदलना। बनायब। बनाना। रोपब। रोपना। बान्हब। बांधना। बाहर जायब। बाहर जाना। बाजब, भूकब। बोलना। भरब। भरना। गारब। निचोड़ना। गाड़ब। गाड़ना। भाषण देब। भाषण देना। भेटब। मिलना। मददि करब। सहायता करना। मारब। मारना। मांगब। मांगना। भोगब। भोगना। मरब। मरना। सड़ब। सड़ना। सहब। सहना। सानब। गूंथना। मालिश करब, जाँतब। मालिश करना। जानब। जानना। बोकरब, रद्द करब। उल्टी करना। घुरि ताकू। पीछे मुड़कर। पसिन्न करब। पसंद करना। पड़ायब। भागना। साँठब। सामान सब भेजना, एकत्रित करना। पठायब। भेजना। विदा करब, अड़ियातब। विदा करना। ताकब, देखब। देखना। पीयब। पीना। पूजा करब। पूजा करना। पौड़ब, तैरब। तैरना। पहुँचब, आयब। पहुँचना। बाट ताकब, बाट हेरब, प्रतीक्षा करब। प्रतीक्षा करना। जतरा करब। यात्रा करना। फँसब। फंसना। फँसायब। फंसाना। फाटब। फटना। फाड़ब। फाड़ना। बुलब, टहलब। घूमना, टहलना। फूटब। फूटना। फेकब। फेंकना। तोड़ब। तोड़ना। देखार। दिखाई पड़ना। नुकायब। छुपना। नुकायब। छुपाना। लाथ करब। टाल मटोल करना, बहाना करना। लागब। लगना। लगायब। लगाना। बेलब। बेलना। लिखब। लिखना। लूटब। लूटना। ओजन करब, तौलब, नापब। वजन करना। बसब, बसायब। बसना, बसाना। पढ़ब। पढ़ना। बचब, बाँचब। बचना। बाँचब, कथा आदि। बोलना, पोथी किताब पढ़ना। बाँचल। बचा होना। लूटब, लुटायब। लुटना, लुटाना। मूड़ब। मुड़ना। मोड़ब। मोड़ना। बाँटब। बांटना। लागब, बुझायब। लगना, महसूस होना, समझाना। बढ़ब। बढ़ना। घटायब। घटाना। हुलब। जबरदस्ती घुस जाना किसी के घर या सभा आदि में। हुरब। खाना, तिरस्कारपूर्ण। परसब। परोसना। काढ़ब। निकालना, परोसना। बहब। बहना। सुखब, सुखायब। सूखना, सुखाना। केश काढ़ब, केश झाड़ब। बाल बनाना। सोचब। सोचना। पूछब। पूछना। बुनब। बुनना। बिसरब। भूलना। बिजुरी चमकब। बिजली चमकना। चुनब, बीछब। चुनना। सीखब। सीखना। सीयब, सीब। सीना। सेकब। सेंकना। ताकब, हेरब। ढूंढना, खोजना, देखना। सम्भारब। संभालना। सजायब। सजाना। बूझब, बुझायब। समझना, समझाना। सहब। सहना। भोगब। भोगना। लोढ़ब। फूल तोड़ना। बतायब, बुझायब। बताना, समझाना। साफ करब, झाड़ पोछ करब। साफ करना। रक्षा करब, सुरक्षा करब। सुरक्षा करना। सौंपब। सौंपना, सुपुर्द करना। छूब, छुअब। छूना। मोन राखब, मोन पाड़ब। याद करना। स्वागत करब। स्वागत करना। मुस्की मारब। मुस्कुराना। हारब। हारना। हरायब। हराना। हँसब। हंसना। बजायब, शोर पाड़ब। पुकारना। निकालि देब। निकालना। मारि पीट करब। मार पीट करना। नीक जकाँ चिन्हब। ठीक तरह से पहचानना। क्रिया। क्रियाएं। क्रियापद। क्रियाएं। क्रिया विशेषण अव्यय। क्रिया विशेषण। औचक। अचानक। एकदम, एकदम में। बिल्कुल, एकदम। आर, आओर। और। अहि पार, ऐ पार। इस पार। अवश्य। अवश्य। आय, आजू। आज। आइ काल्हि। आजकल। भीतर, भितर। अंदर। एखन। अभी। इम्हर। इधर। चाही त। चाहे तो। एतय, एतय। यहाँ, यहीं। काल्हि, कैल, काल्हि। कल। किनस्यात। शायद। कखन। कब। कखनो। कभी भी। कोना। कैसे। किएक त। क्योंकि। कतय, किम्हर। कहाँ, किधर। कतौ। कहीं भी। नीचा, नीचा। नीचे। बड्ड, खूब। बहुत, खूब। बड्ड दूर, दूरस्थ। बहुत दूर। चुप्पेचाप। चुपचाप। अवश्य। जरूर, अवश्य ही। लगे में, लगीचे में। पास में, नजदीक। जखन। जहाँ। तुरंत, अविलंब। तुरंत, फौरन। उम्हर, ओम्हर। उधर। ओतय। वहाँ। तखन। तब। जेना कि। जैसे कि। निःसंदेह। निसंदेह। सदिखन। हमेशा। परसों। परसों। ओहि पार, ओहि कात। उस पार। खाली, मात्र, केवल। सिर्फ, केवल। बाहर। बाहर। मध्य में, मध्य। बीच में। माझ, मध्य मध्य, बीचों बीच। बीचों बीच। पाछाँ। पीछे। मात्र, केवल। मात्र, केवल। प्रतिदिन। हर रोज, प्रतिदिन। शीघ्र। जल्दी। ऊपर, ऊपर। ऊपर। बेरम बेर, बेर बेर, प्रायः। अक्सर, प्रायः, बार बार। अंत, आखिर। अंत। सर्वत्र, सब जगह, सब ठाम। सब जगह। समान। समान। सोझाँ। सामने। अहिना, अही तरहें, एही तरहें। यूं ही, ऐसे ही। शनैः शनैः। धीरे। क्रिया विशेषण अव्यय। क्रिया विशेषण। उभयान्वयी अव्यय। समुच्चय बोधक। समुच्चक बोधक। अथवा, वा, किंवा, किंतु। अथवा। मुदा। लेकिन। हालांकि। हालांकि। आओर, आर। और। कारण। कारण। की। कि। जँ। अगर, यदि। तँ, तैयो। तो भी। नहीं त। नहीं तो। नहीं त, नै त। नहीं तो। किंतु, किंवा, मुदा, फेर। किंतु, पर, लेकिन, फिर। अहिसँ, एहि लेल। इसलिए। उभयान्वयी अव्यय। समुच्चय बोधक। समुच्चक बोधक। सामान्य सूचना, निर्देश। सामान्य निर्देश। भीतर एनाय निषिद्ध अछि। भीतर एनाय निषिद्ध थिक। भीतर एनाय मना अछि। भीतर एनाय मना थिक। अंदर आना मना है। आगाँ गतिरोधक अछि। आगे गतिरोधक है। आम रास्ता नहि अछि। आम रास्ता नहि थिक। ये आम रास्ता नहीं है। एकतरफा रस्ता। एक तरफा रास्ता। एकपेड़िया रस्ता। अत्यंत छोटा संकरा रास्ता। दुमुहा घर। दो मुंह या दरवाजा वाला घर। इश्तहार नहि लगाबी। इश्तहार नहि लगाउ। इश्तिहार ना लगाएं। एकरा हाथ नहि लगायब। इसे हाथ ना लगाएं। कुकुर सँ सचेत रहू। कुकुरसँ सचेत रहू। कुकुरसँ सावधान। कुकुरसँ सावधान। कुत्तों से सावधान। कृपा करि काउंटर छोड़बासँ पहिने नोट गनि लिअ। कृपा करि काउंटर छोड़बासँ पहिने टाका गनि लिअ। कृपया काउंटर छोड़ने से पहले नोट गिन लें। कृपया काउंटर छोड़ने से पहले रुपए गिन लें। घास पर नहि चलू। घास पर ना चलें। जन सुविधा। जन सुविधाएं। पाकिट मारसँ सतर्क। पाकिट मारसँ सावधान। जेब कतरों से सावधान। प्रवेश निषेध। प्रवेश निषेध। एतय कूड़ा नहि फेकू। यहाँ कूड़ा ना डालें। एतय नहि थूकियौ। यहाँ ना थूकें। एतय वाहन नहि ठाढ़ करू। एतय सवारी नहि ठाढ़ करू। यहाँ वाहन खड़ा ना करें। लाइन मे जा कऽ ठाढ़ होउ। पाँति मे जा कऽ ठाढ़ होउ। लाइन में जाकर खड़े हों। धूम्रपान निषेध। धूम्रपान निषेध। एतय लघु शंका केनाइ दंडनीय अछि। यहाँ लघु शंका करना दंडनीय है। हॉर्न बजेनाइ निषिद्ध अछि। हॉर्न बजाना मना है। हॉर्न बजेनाइ निषिद्ध ओल। हॉर्न बजाना मना है। काज प्रगति पर छै। काज चालू छै। कार्य प्रगति पर है। कृपा करि कऽ फूल नहि तोड़ू। कृपा करि कऽ फूल नहि तोड़ू। कृपया फूल ना तोड़ें। दुर्घटना संभव क्षेत्र। अपघात संभव क्षेत्र। दुर्घटना संभावित क्षेत्र। मोबाइल फोन बन्न राखू। मोबाइल फोन बंद रखें। वाहन धीमा गतिसँ चलाउ। आगाँ पाठशाला छै। सवारी धीमा गतिसँ चलाउ। आगे विद्यालय छै। वाहन धीमी गति से चलाइए, आगे स्कूल है। एहि ऐतिहासिक वस्तु के रक्षा करू। एहि ऐतिहासिक वस्तु के संरक्षण करू। इस ऐतिहासिक वस्तु का संरक्षण करें। सामान्य सूचना। सामान्य निर्देश। सामान्य सूचना, सामान्य निर्देश। सामान्य सूचना निर्देश। सामान्य निर्देश। सामान्य सूचना सामान्य निर्देश। सामान्य निर्देश। सामान्य सूचना सामान्य निर्देश। सामान्य सूचना, सामान्य निर्देश। परिशिष्ट। परिशिष्ट। शब्द युग्म। अर्थ। शब्द युग्म। अर्थ। अनेर घुनेर। बिना रखवाला के, बिना मालिक के। अलग टेंट। अलग स्वर में बोलने वाला, असहमत। एकछाहा। अभिक्षिप्त। एकछाहा। अमिश्रित। एकछाहा। अभिक्षिप्त। एकछाहा। अभिक्षिप्त। कुकुरा कटौज। कुत्तों के समान लड़ना। खटबताह। विक्षिप्त। कोटंग। छोटा बड़ा पैर वाला, अप्रिय दर्शन। राताराती। रातों रात। खरकट्टल। जूठा बर्तन, बिना पानी के सूख कर कठोर बना हुआ। खरकट्टल। बर्तन बिना पानी के सूख कर कठोर बना हुआ। रित्ती छित्ती। तितर बितर, बिखरा हुआ। लाबा दुआ। खरीदी हुई वस्तु से कुछ ज्यादा। लारू बातू। अत्यंत अबल। लूलू थूथू। मूर्ख बनाना, बेइज्जत करना। शब्द युग्म। अर्थ। शब्द युग्म। अर्थ। किछु लोकोक्ति। लोकोक्तियां। अनेर गाय के राम रखवार। जिसका कोई नहीं उसका भगवान मालिक है। अन्हा में कन्हा राजा। मूर्ख समाज में अल्पज्ञ भी प्रतिष्ठित। अघायल बक के पोठी तीत। पेट भरा रहने पर स्वादिष्ट वस्तु भी व्यर्थ लगती है। अपने नीक त आनो नीक। आप भला तो जग भला। 3 में कि 13 में। किसी चीज में शामिल नहीं। थोथी आगा पोथी की करत। मूर्ख या जिद्दी व्यक्ति को समझाना कठिन है। नव जोगी के कटी में जटा। नए कार्यकर्ता को अनभिज्ञता के कारण उपहास का शिकार बनना पड़ता है। फेर गबै छी गाओल गीत। किसी बात की पुनरावृत्ति। बगड़ा चलल खंजन के चालि त अपनो चालि बिसरि गेल। अपनी वस्तु छोड़कर दूसरे की अंगीकृत करने से अपनी ही चीज भूल जाना। बगड़ा चलल खंजन के चालि त अपनो चालि बिसरि गेल। अपनी वस्तु छोड़कर दूसरे की अंगीकृत करने से अपनी ही चीज भूल जाता है। मुहावरा। मुहावरा। अगिया बेताल। उद्दंड, क्रोधी। अड्डा जमायब। जमा होना, महफिल जमाना। अपन उल्लू सीधा करब। अपना काम निकालना। घाट घाटक पानि पियब। अनेक प्रकार का अनुभव। चलता पुर्जा। चालाक। चुटकी में। अतिशीघ्र। चुरुक भरि पानि में डूबब। शर्म से मुंह छिपाना। चंडाल चौकड़ी। नृशंस कार्य करने वालों की गोष्ठी। छठिहारक दूध मोन पाड़ब। अत्यंत कष्ट अनुभव। टांग अड़ायब। टांग अड़ाना, बाधा डालना। टांग अड़ायब। बाधा देना। टांग अड़ायब। बाधा डालना। टांग अड़ायब। टांग अड़ाना, बाधा डालना। ठन-ठन गोपाल। निर्धन, बिना पैसे का। डुमरिक फूल। अलभ्य वस्तु। थाह पायब। पूरा परिचय प्राप्त करना। दिन घूरब। अच्छा समय आना। दैल गलब। वश चलना। दू कौड़ीक लोक। तुच्छ व्यक्ति। पाग राखब। प्रतिष्ठा बचाना। पैर धरती पर नहीं पड़ब। घमंड होना। 80 मोन पानि पड़ब। हतोत्साहित हो जाना। लुत्ती लगायब। झगड़ा लगाना। कोड़ि आयल मूस, बियर लेल साँप। किसी ने मेहनत की एवं किसी और ने लाभ उठाया। कोड़ि आयल मूस, बियर लेल साँप। किसी ने मेहनत किया, किसी और ने लाभ उठाया। पानि में माछ, नौ-नौ कुटी बखरा। कार्य अधर में मगर फल की चिंता। किछु लोकोक्ति। लोकोक्तियां। आउ, पधारू, अपनेक स्वागत अछि। आइए, पधारिए। कोना छी, केना छी? कैसे हैं, कैसी हैं? नीके छी, अहाँ कोना छी? नीके छी, अहाँ केना छी? ठीक हूं, आप कैसे हैं? ठीक हूं, आप कैसी हैं? की हाल चाल अछि? कुशल क्षेम कहू। क्या हाल चाल हैं? नीके छै, अहाँके की समाचार? अपन कहू। ठीक हूं, आपका क्या हाल है? नीके छै, बैसू। ठीक ही है, बैठिए। अहाँसँ भेंट करि कऽ प्रसन्नता भेल। आपसे मिलकर प्रसन्नता हुई। धन्यवाद, शुक्रिया। धन्यवाद, शुक्रिया। हमरो बड़ प्रसन्नता भेल। हमरो अपार प्रसन्नता भेल। मुझे भी बहुत खुशी हुई। घर में सब कियो कुशल छथि। घर में सब सकुशल हैं। घर में सब कियो सकुशल छथि। घर में सब सकुशल हैं। हम कहि रहल छलहुँ जे। मैं कह रहा था कि। बेस भाईजी, बेस बहिन जी। अच्छा भाई साहब, अच्छा बहन जी। खराप नहि बूझी तऽ। बुरा ना माने तो। क्षमा करब। माफ कीजिए, क्षमा कीजिए। नहि नहि, ठीक छै। नहीं नहीं, ठीक है। निधोक भऽ कऽ कहू, निधोक भऽ कऽ बाजू। निसंकोच कहिए। अपने आज्ञा दी तऽ। आप आज्ञा दे तो। परिचय। परिचय। अपनेक की नाम? अहाँके की नाम? आपका नाम? हमर नाम अमल अछि। हमर नाम भारती अछि। मेरा नाम अमल है। मेरा नाम भारती है। अहाँ कतयसँ आबि रहल छी? अपने कतयसँ आबि रहल छी? आप कहाँ से आ रहे हैं? आप कहाँ से आ रही हैं? हम पटनासँ आबि रहल छी। मैं पटना से आ रहा हूँ। मैं पटना से आ रही हूँ। अहाँ कोन काज करैत छी? अपने कोन काज करैत छी? आप क्या काम करते हैं? आप क्या काम करती हैं? हम व्यापार करैत छी। मैं व्यापार करता हूँ। मैं व्यापार करती हूँ। हमर एक गोट व्यवसाय अछि। मेरा एक व्यवसाय है। हम नौकरी करैत छी। हम चाकरी करैत छी। मैं नौकरी करता हूँ। मैं नौकरी करती हूँ। अहाँ कतय काज करैत छी? आप कहाँ काम करते हैं? आप कहाँ काम करती हैं? हम स्टेट बैंक में छी। मैं स्टेट बैंक में हूँ। हम एकटा सरकारी दफ्तर में छी। मैं एक सरकारी दफ्तर में हूँ। हम एकटा प्राइवेट दफ्तर में छी। मैं एक प्राइवेट ऑफिस में हूँ। हम विद्यार्थी छी। मैं विद्यार्थी हूँ। हम लेखक छी। हम लेखिका छी। मैं लेखक हूँ। मैं लेखिका हूँ। की अहाँ कतौ जा रहल छी? क्या आप कहीं जा रहे हैं? क्या आप कहीं जा रही हैं? नहि नहि, हम एतय छी। नहि नहि, हम एहिठाम छी। नहीं नहीं, मैं यहीं हूँ। हम एक बेर अपनेसँ भेंट करबाक चाहैत छी। मैं एक बार आपसे मिलना चाहता हूँ। मैं एक बार आपसे मिलना चाहती हूँ। हम कनी बाहर जा रहल छी। मैं जरा बाहर जा रहा हूँ। मैं जरा बाहर जा रही हूँ। कखन घुरबै? कखन एबै? कखन आपस एबै? कब लौटेंगे? हम आध घंटा में आपस आयब। हम आध घंटा में घुरि आयब। मैं आधे घंटे में लौट आऊंगा। हम फेर कखन आउ? मैं फिर कब आऊं? अहाँ काल्हि भिनसर आउ। आप कल सुबह आएं। काल्हि तऽ हम व्यस्त रहब। काल्हि तऽ हम व्यस्त रहब। कल तो मैं व्यस्त रहूंगा। अहाँ कतय ठहरल छी? अपने कतय ठहरल छी? आप कहाँ ठहरे हैं? आप कहाँ ठहरी हैं? हम होटल दरबार में ठहरल छी। मैं होटल दरबार में ठहरा हूँ। मैं होटल दरबार में ठहरी हूँ। अहाँ कतय रहैत छी? आप कहाँ रहते हैं? आप कहाँ रहती हैं? हम दरभंगा में रहैत छी। मैं दरभंगा में रहता हूँ। मैं दरभंगा में रहती हूँ। की अपने मैथिली भाषी छी? की अहाँ मैथिली भाषी छी? क्या आप मैथिली भाषी हैं? हाँ, हम मैथिली भाषी छी। हाँ, मैं मैथिली भाषी हूँ। अपनेक घरक पता की अछि? अपनेक ऑफिसक पता की अछि? अहाँके घरक पता की अछि? अहाँके ऑफिसक पता की अछि? आपके घर का पता क्या है? आपके ऑफिस का पता क्या है? अहाँके घरक फोन नंबर की अछि? अहाँके ऑफिसक फोन नंबर की अछि? अहाँके होटलक फोन नंबर की अछि? अपनेक घरक फोन नंबर की अछि? अपनेक ऑफिसक फोन नंबर की अछि? अपनेक होटलक फोन नंबर की अछि? आपके घर का फोन नंबर क्या है? आपके ऑफिस का फोन नंबर क्या है? आपके होटल का फोन नंबर क्या है? बड्ड दिनक बाद भेंट भेल। बहुत दिनों बाद मुलाकात हुई। अहाँ किनकासँ भेंट करबाक चाहैत छी? अपने किनकासँ भेंट करबाक चाहैत छी? आप किससे मिलना चाहते हैं? आप किससे मिलना चाहती हैं? हम श्रीमान ठाकुरसँ भेंट करय चाहैत छी। मैं मिस्टर ठाकुर से मिलना चाहती हूँ। ओ तऽ बाहर गेल छथि। वे तो बाहर गए हैं। ओ तऽ छुट्टी पर छथि। वे तो छुट्टी पर हैं। अपनेक परिचय? अहाँके परिचय? आपका परिचय? आउ आउ, अहाँके परिचय करा दिअ। आइए, आपका परिचय करा दूं। कहू, हम अपने की सेवा करि सकैत छी? कहू, हम अहाँके की सेवा करि सकैत छी? कहिए, मैं आपकी क्या सेवा कर सकता हूँ? कहिए, मैं आपकी क्या सेवा कर सकती हूँ? अपनेक परिवारमे के सब छथि? अहाँके परिवारमे के सब छथि? आपके परिवार में कौन कौन है? अपनेक कएकटा धिया-पुता छथि? अहाँके कएकटा धिया-पुता छथि? आपके कितने बेटे हैं? आपकी कितनी बेटियां हैं? बेस, हम आब चलैत छी। अच्छा, अब मैं चलता हूँ। अच्छा, अब मैं चलती हूँ। आब फेर कहिया आबि रहल छी? अब फिर कब आ रहे हैं? अब फिर कब आ रही हैं? कोनो नव खबरि अछि? कोई नई खबर है? अपनेक मातृभाषा की अछि? अहाँके मातृभाषा की अछि? आपकी मातृभाषा क्या है? की अहाँ मैथिली बाजि सकैत छी? की अपने मैथिली बाजि सकैत छी? क्या आप मैथिली बोल सकते हैं? कनी कनी बाजि सकैत छी। कुछ कुछ बोल सकता हूँ। कुछ कुछ बोल सकती हूँ। की अपने कोनो दोसरो भाषा जनैत छी? की अहाँ कोनो दोसरो भाषा जनैत छी? क्या आप अन्य कोई भाषा जानते हैं? क्या आप अन्य कोई भाषा जानती हैं? नहि, मुदा बुझि जाइत छी। नहीं, पर समझ सकता हूँ। किछु बुझि नहि सकलहुँ। कुछ समझा नहीं। कुछ समझी नहीं। की एक बेर फेरसँ बाजब? क्या एक बार फिर से कहेंगे? कनी नहु नहु स्पष्ट भऽ कऽ बाजू। थोड़ा धीरे धीरे साफ साफ बोलिए। हिंदीमे एकरा की कहैत छी? हिंदीमे एकरा की कहल जाइत छैक? हिंदी में इसे क्या कहते हैं? अहाँ तऽ मैथिली नीक जकाँ बाजि लैत छी। आप तो मैथिली अच्छी बोल लेते हैं। आप तो मैथिली अच्छी बोल लेती हैं। हम कनी दिन दरभंगामे रहल छी। हम कनी दिन दरभंगामे रहल रही। मैं कुछ दिन दरभंगा में रहा हूँ। मैं कुछ दिन दरभंगा में रही हूँ। शुभेच्छा, आशीर्वचन। शुभकामनाएं। नमस्कार, गोड़ लगैत छी, प्रणाम। नमस्कार, प्रणाम। अपनेक स्वागत अछि। आपका स्वागत है। सुखी रहू, प्रसन्न रहू, दनदनाइत रहू। खुश रहो, खुश रहिए। नव वर्ष मुबारक हो। नव वर्ष मंगलमय होय। नया साल मुबारक हो। शुभ दिवाली, शुभ दियाबाती। शुभ दीपावली। विवाहक वर्षगांठक बधाई। शादी की सालगिरह पर बधाई। अपने की जतरा मंगलमय होय। आपकी यात्रा शुभ हो। शुभकामना के लेल धन्यवाद। मंगल कामना के लेल धन्यवाद। शुभ कामना के लिए धन्यवाद। अपनेक नीक स्वास्थ्यक लेल हमर शुभकामना। अहाँक नीक स्वास्थ्यक लेल हमर शुभकामना। आपके सुस्वास्थ्य के लिए मेरी शुभकामनाएं। हम भगवतीसँ अपनेक शीघ्र स्वस्थ हेबाक लेल प्रार्थना करैत छी। हम भगवतीसँ अहाँके शीघ्र स्वस्थ हेबाक लेल विनती करैत छी। मैं ईश्वर से आपके शीघ्र स्वस्थ होने की कामना करता हूँ। मैं ईश्वर से आपके शीघ्र स्वस्थ होने की कामना करती हूँ। जन्मदिनक लेल हार्दिक शुभेच्छा। जन्मदिन के लिए शुभकामनाएं। हर्ष, प्रशंसा आ दुखद। हर्ष, प्रशंसा और खेद सूचक। वाह, बड़ नीक। वाह, बहुत खूब। सुन्नर, अति सुन्दर, बड़ बिसेख। सुंदर, अति सुंदर। शाबाश, चाबास। शाबाश। अपने हमर बड़ मददि कयलहुँ। अहाँ हमर बड़ मदद कयलहुँ। आपने मेरी बहुत सहायता की। अपनेक कोनो तुलने नहि। अहाँके कोनो तुलने नहि। आपकी कोई तुलना नहीं। आपकी कोई बराबरी नहीं। सत्ते, सरिपहुँ अपनेक काज बड्ड सराहनीय अछि। सत्ते, सरिपहुँ अपनेक काज बड़ प्रशंसनीय अछि। सचमुच आपका काम प्रशंसनीय है। ई तऽ बड़ प्रसन्नताक गप अछि। ये तो बड़ी खुशी की बात है। सत्ते, सरिपहुँ ई तऽ बड़ दुखद गप अछि। सचमुच ये तो बड़े दुख की बात है। वाह, तोहर कंठ स्वर तऽ बड़ सुरगर छौ। वाह, तोहर कंठ स्वर तऽ बड़ मधुर छौ। वाह, तुम्हारा गला तो बहुत सुरीला है। अपने बड़ साहसक काज कयल। अपने बड़ हिम्मतक काज कयल। आपने बड़े साहस का काम किया है। हम अहाँके यशक शुभेच्छा करैत छी। हम अहाँके विजयी होबाक शुभेच्छा करैत छी। मैं आपकी सफलता की कामना करता हूँ। मैं आपकी सफलता की कामना करती हूँ। ई बड़ चिंताजनक गप अछि। ये बहुत चिंता की बात है। अपने के कष्ट देलहुँ, क्षमा करब। आपको कष्ट दिया, क्षमा कीजिएगा। इस, बड्ड कष्ट भऽ रहल छै। ओह, बहुत तकलीफ हो रही है। एह, एहन हेतै? ई तऽ हम कहियो सोचियो नहि सकैत छी। हाय, ऐसा होगा ये तो मैं सोच भी नहीं सकता। हाय, ऐसा होगा ये तो मैं सोच भी नहीं सकती। स्नेह वात्सल्य दर्शक, स्नेह वात्सल्य सूचक। स्नेह वात्सल्य सूचक। आउ बाबू, इम्हर आउ। आउ बुच्ची, इम्हर आउ। आओ बेटा, इधर आओ। आओ बेटी, इधर आओ। तोहर की नाम छौ? अहाँके की नाम अछि? तुम्हारा नाम क्या है? वाह, बड्ड नीक नाम छै। वाह, बड्ड दीव नाम छै। वाह, बहुत प्यारा नाम है। जाउ, अपन बाबा लग चलि जाउ। जाउ, अपन दादा लग चलि जाउ। जाओ, अपने दादाजी के पास जाओ। बड्ड नीक बेटा छै। बड्ड नीक पूत छै। बड़ा अच्छा बेटा है। बेस, की तोरा गीत गेनाइ सेहो आबैत छौ? अच्छा, क्या तुम गाना भी जानती हो? तोँ कोन क्लासमे पढ़ैत छेँ बेटी? तोँ कोन कक्षामे पढ़ैत छेँ बेटी? तुम किस कक्षा में पढ़ती हो बेटी? बड्ड दुलरी बेटी छै। बड्ड प्रियगर बेटी छै। बहुत प्यारी बेटी है। बेटा, तोहर स्कूलक की नाम छौ? बौआ, तोहर स्कूलक की नाम छौ? बेटा, तुम्हारे स्कूल का क्या नाम है? हम आदर्श विद्यालयमे पढ़ैत छी। मैं आदर्श विद्यालय में पढ़ता हूँ। मैं आदर्श विद्यालय में पढ़ती हूँ। क्रोध द्वेष दर्शक। क्रोध द्वेष सूचक। तू ई नीक नहि केलेँ। तू ई नीक नहि कयलेँ। तुमने ये अच्छा नहीं किया। हमरा ई सब एको रत्ती नीक नहि लगैत अछि। मुझे ये सब एकदम पसंद नहीं है। हम बड़ पितायल छी। हम बड़ तमसायल छी। मैं बहुत नाराज हूँ। निकलि जो एतयसँ। निकलि जो एतयसँ। निकल जाओ यहाँ से। हम तोहर कोनो गप नहि सुनऽ चाहै छियौ। हम तोहर कोनो गप नहि सुनऽ चाहैत छी। मैं तुम्हारी कोई भी बात सुनना नहीं चाहता। मैं तुम्हारी कोई भी बात सुनना नहीं चाहती। बकर बकर नहि कर। बकवास मत करो। मूर्ख जकाँ गप नहि कर। डपोर शंख जकाँ गप नहि कर। मूर्खों की तरह बात मत करो। तोरा तऽ काल्हि अयबाके चाहैत छलौ। तोरा तऽ काल्हिए अयबाके चाहैत छलौ। तुम्हें तो कल आना चाहिए था। हमरा तोरा पर बड़ तामस आबि रहल अछि। मुझे तुम पर बहुत गुस्सा आ रहा है। तोरा एकरा लेल दंड भेटबाके चाही। तुम्हें इसके लिए सजा मिलनी चाहिए। बड़ भऽ चुकल, बस। आब आओर नहि। बहुत हो चुका, बस और नहीं। तोरा लाज नहि लागै छौ? तुम्हें शर्म नहीं आती? हमरासँ अपराध भऽ गेल। हमरासँ त्रुटि भऽ गेल। मुझसे गलती हो गई है। हमर क्षमा मांगब उचित छल। मेरा क्षमा मांग लेना उचित था। एहिसँ तोँ बचि नहि सकै छेँ। एहिसँ तोँ बचि नहि सकै छेँ। इससे तुम बच नहीं सकते। हम तोहर कोनो मददि नहि करि सकैत छी। हम तोहर कोनो मददि नहि कऽ सकैत छी। मैं तुम्हारी कोई मदद नहीं कर सकता। मैं तुम्हारी कोई मदद नहीं कर सकती। तोरा विरुद्ध हम शिकायत करबौ। तुम्हारे विरुद्ध मैं शिकायत करूंगा। तुम्हारे विरुद्ध मैं शिकायत करूंगी। ई गप मारबाके स्थान नहि छै। ई गप मारबाके ठाम नहि छै। ई गप छाँटबाके स्थान नहि छै। ये गप मारने की जगह नहीं है। ई गप मारबाके स्थान नहि छै। ई गप मारबाके ठाम नहि छै। ई गप छाँटबाके स्थान नहि छै। ये गप मारने की जगह नहीं है। हम तोरा देख लेबौ। मैं तुमको देख लूंगा। मैं तुमको देख लूंगी। की चाही? क्या चाहिए? तोँ की कहय चाहैत छेँ? तोँ की बाजऽ चाहैत छेँ? तुम क्या कहना चाहते हो? तुम क्या कहना चाहती हो? तोँ की कहय चाहै छेँ? तोँ की बाजऽ चाहै छेँ? तुम क्या कहना चाहते हो? तुम क्या कहना चाहती हो? अभिव्यक्ति, मनोद्गार। अभिव्यक्तियाँ। शिष्टाचार। शिष्टाचार। मैथिली हिंदी मैथिली वार्तालाप। मैथिली हिंदी मैथिली वार्तालाप। वार्तालाप आ अभिव्यक्ति। वार्तालाप और अभिव्यक्तियाँ। व्यावहारिक शब्दावली। व्यावहारिक शब्दावली। व्यावहारिक शब्दावली। व्यवहारिक शब्दावली। कतऽ, किम्हर। कहाँ, किधर। पूछताछ कक्ष कतऽ छै? पूछताछ कक्ष कहाँ है? हमरा एकटा रोड मैप चाही, कतऽ भेटतै? मुझे एक रोड मैप चाहिए, कहाँ मिलेगा? सोझा एकटा किताबक दोकान छै, ओहिठाम भेटत। सामने एक पुस्तक की दुकान है, वहां मिलेगा। सेंट्रल लाइब्रेरी कोन दिस पड़तै? सेंट्रल लाइब्रेरी केम्हर छै? सेंट्रल लाइब्रेरी किस ओर पड़ेगी? आजाद मैदान कोन दिस पड़तै? आजाद मैदान किस ओर पड़ेगा? आजाद मैदान कोन दिस पड़तै? आजाद मैदान किस ओर पड़ेगा? कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालय कोन दिस पड़तै? कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालय कोन दिस छै? कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालय किस ओर पड़ेगा? राम जानकी अस्पताल कतऽ छै? राम जानकी अस्पताल कहाँ है? डॉक्टर साहेब कतऽ गेलखिन? डॉक्टर साहेब कतऽ गेल छथिन? डॉक्टर साहब कहाँ गए हैं? वकील साहेब कखन औथिन? वकील साहेब कखन घुरथिन? वकील साहब कब लौटेंगे? पुलिस चौकी एतयसँ कोन दिस छै? पुलिस चौकी यहाँ से किस ओर है? एतय सब्जी मंडी कतऽ छै? एतय तरकारी मंडी कतऽ छै? यहाँ सब्जी मंडी कहाँ है? कोना, कतेक, कखन। कैसे, कितना, कब। दरभंगासँ लहेरियासराय कतेक दूर छै? दरभंगा से लहेरिया सराय कितनी दूर है? एतय बाजार कखन खुजै छै? यहाँ बाजार कब खुलता है? आलू के की भाव? आलू के की मोल? की भाव आलू? आलू क्या भाव है? टमाटर कोना दै छहक? टमाटर कोना दै छियै? टमाटर कैसे दिए? आम कते टका दर्जन छै? आम कते टका किलो छै? आम कितने रुपए दर्जन है? आम कितने रुपए किलो हैं? अहाँके बाबूजी कोना छथि? अपनेक बाबूजी कोना छथि? आपके पिताजी कैसे हैं? बाबूजी के स्वास्थ्य नीक नहि छनि, चिकित्सा चलि रहल छनि, दवा बिरू चलि रहल छनि। पिताजी का स्वास्थ्य ठीक नहीं है, चिकित्सा चल रही है। बाबूजी के स्वास्थ्य नीके नहि छनि, चिकित्सा चलि रहल छनि, दवा बिरू चलि रहल छनि। पिताजी का स्वास्थ्य ठीक नहीं है, चिकित्सा चल रही है। आब अहाँ कोना छी? आब अपने कोना छी? अब आप कैसे हैं? अब आप कैसी हैं? पटना जेबाक लेल अंतिम बस कखन खुजतै? पटना जाने के लिए आखिरी बस कब जाती है? नाटक केहन लागल? नाटक कैसा लगा? किताब पढ़ि कऽ केहन लागल? किताब पढ़कर कैसा लगा? शॉल कतेक में मोल लेलहुँ? शॉल कितने में खरीदी? माला कतेक में भेटल? माला कितने में मिली? पुलाव कोना बनाबै छियै? पुलाव कोना बनै छै? पुलाव कैसे बनाते हैं? एहि कमीजक दाम कतेक? एहि कमीजक दाम कतेक? इस कमीज का क्या दाम है? कते बेर भेलै? कते बजलै? क्या समय हुआ है? कितने बजे हैं? दवाखाना कखन खुजै छै? दवाखाना कब खुलता है? भिनसरे 10 बजे खुजै छै आ राति 9 बजे बन्न भऽ जाइ छै। सुबह 10 बजे खुलता है और रात 9 बजे बंद होता है। की चाही? क्या चाहिए? ई स्मारक केकर छै? ये स्मारक किसका है? ई महल के बनौने छल? ये महल किसने बनवाया था? एतय कोन कोन दर्शनीय स्थल छै? यहाँ कौन कौन से दर्शनीय स्थान हैं? आइ के समारोह में के सब आबि रहल छथि? आज के समारोह में कौन कौन आ रहे हैं? ओहि घर में कतेक लोक छै? उस घर में कितने लोग हैं? पूछताछ। पूछताछ। आउ आउ, भीतर आउ। आइए आइए, अंदर आइए। अहो, कते दिनक बाद भेटल। अरे, कितने दिनों बाद मिले। कोना छी? केना छी? कैसे हो? कैसी हो? घर परिवार में सब कुशल मंगल? घर में सब अच्छे हैं? कखन एलहुँ अहाँ? आप कब आए? ओतय सब नीके तऽ छथि? वहाँ सब ठीक तो हैं? बस कहुना करि कऽ दिन कटि रहल छै। बस किसी तरह दिन कट रहे हैं। की लेब, चाय की कॉफी? क्या लेंगे, चाय या कॉफी? एक गिलास शीतल जल भेटत? एक गिलास ठंडा पानि भेटत? एक गिलास ठंडा पानी मिलेगा? बड़ दिनसँ भेंट नहि भेल छल, ताहि लेल चलि अयलहुँ। बहुत दिनों से मिलना नहीं हुआ, इसलिए चला आया। बहुत दिनों से मिलना नहीं हुआ, इसलिए चली आई। बड़ दिनसँ भेंट नहि भेल छल, ताहि लेल चलि आयल। बड़ दिनसँ भेंट नहि भेल छल, ताहि लेल चलि अयलहुँ। बहुत दिनों से मिलना नहीं हुआ, इसलिए चला आया। बहुत दिनों से मिलना नहीं हुआ, इसलिए चली आई। एकटा विशेष काजसँ आयल छलहुँ। एकटा विशेष प्रयोजनसँ आयल छलहुँ। एक विशेष काम से आया हूँ। एक विशेष काम से आई हूँ। एकटा विशेष काजसँ आयल छी। एकटा विशेष प्रयोजनसँ आयल छी। एक विशेष काम से आया हूँ। एक विशेष काम से आई हूँ। आइ एतयसँ भोजन करि कऽ जायब। आइ एहिठामसँ भोजन करि कऽ जायब। आज यहाँ से खाना खाकर जाइएगा। नहि, आइ किछु हड़बड़ीमे छी। नहीं, आज कुछ जल्दी में हूँ। हमरा ओतय एक दिन आउ। हमारे यहाँ एक दिन आइए। दीदी प्रणाम, नीके छी ने? दीदी गोर लगै छी, नीके छी ने? दीदी नमस्कार, ठीक हैं? धिया पुता देखाइ नहि पड़ि रहल अछि। धिया पुता देखाइ नहि पड़ि रहल अछि। बच्चे दिखाई नहीं दे रहे हैं। अहाँ कतऽ ठहरल छी? अपने कतऽ विलमल छी? आप कहाँ ठहरे हैं? हम एकटा संबंधी के घर में ठहरल छी। मैं एक रिश्तेदार के घर ठहरा हूँ। मैं एक रिश्तेदार के घर ठहरी हूँ। अहाँके मकान तऽ बड्ड खुजल आ हवादार अछि। आपका मकान तो बहुत खुला और हवादार है। अहाँ तऽ मधुबनी में रहै छी ने? आप तो मधुबनी में रहते हैं ना? फेर कहिया आयब? फेर कखन आयब? फिर कब आएंगे? आगाँसँ एहिठाम ठहरब। आगाँ आयब तऽ एहिठाम ठहरब। आगाँ आयब तऽ एहिठाम रुकब। अगली बार आए तो यहीं ठहरिएगा। की अहाँ आइये आपस भऽ जेबै? की अहाँ आइये घुरि जेबै? आप क्या आज ही लौट जाएंगे? आप क्या आज ही लौट जाएंगी? नहि, एक दू दिन रुकबै। नहीं, एक दो दिन ठहरूंगा। नहीं, एक दो दिन ठहरूंगी। बेस, नमस्कार। बेस, प्रणाम। अच्छा, नमस्कार। कोनो परिचितक घर। किसी परिचित के घर। कोनो परिचितक घर में। किसी परिचित के घर। Taxi, auto. Taxi, auto. Taxi वाला, स्टेशन चलबहक? टेम्पो वाला, स्टेशन चलबहक? टैक्सी वाले, स्टेशन चलोगे? ऑटो वाले, स्टेशन चलोगे? एतऽ टैक्सी मीटर के की रेट छै? यहाँ टैक्सी मीटर का रेट क्या है? मीटर में कतेक एतै? मीटर में कितना आएगा? 100 टका दऽ देब। 100 रुपए दीजिएगा। रुक, हम एहिठाम उतरब। ठहरिए, हम यहाँ उतरेंगे। कतेक भेल? कितना हुआ? बायाँ कात जा कऽ सीधा चल। बाईं ओर जाकर सीधा चलो। टावर चौक चल। टावर चौक चल। टावर चौक चलो। लहेरियासराय टीशन जेबाके कतेक लेबहक? लहेरिया सराय स्टेशन जाने का क्या लोगे? लहेरियासराय टीशन के जेबाके कतेक लेबहक? लहेरिया सराय स्टेशन जाने का क्या लोगे? गाड़ी के समय भऽ चुकल छै, जल्दी चल। गाड़ी का समय हो गया है, जल्दी चलो। कनि स्थिरे चलाब। जरा आहिस्ता चलाओ। 500 टाका के खुदरा देब? 500 रुपए के खुले देंगे? नाइट चार्ज कखन से लगतै? नाइट चार्ज कब से लगेगा? बलभद्रपुर के कतेक लेबहक? बलभद्रपुर का क्या लोगे? टैक्सी के दहिना कात रोक। टैक्सी को दाईं ओर रोको। कनि रुकू, तुरते आबैत छी। थोड़ा ठहरो, अभी आता हूँ। थोड़ा ठहरो, अभी आती हूँ। टैक्सी के भीतरे आनि लहक। टैक्सी के भीतरे आनि लहक। टैक्सी को अंदर ले आओ। की काल्हि भिनसरे 6 बजे होटल में आबि सकैत छी? की काल्हि भिनसरे 6 बजे होटल में आबि सकैत छह? क्या कल सुबह 6 बजे होटल में आ सकोगे? रेलवे स्टेशन आ रेलक जतरा। रेलवे स्टेशन पर और रेल यात्रा। आरक्षण कक्ष किम्हर छै? आरक्षण कक्ष किस तरफ है? मालिक, कुली चाही? बाबू, कुली चाहिए? नहि, कुली नहि चाही। नहि, भरिया नहि चाही। नहीं, कुली नहीं चाहिए। पूछताछक दफ्तर किम्हर छै? पूछताछ कार्यालय किधर है? गरीब रथ एक्सप्रेस कतेक नंबर प्लेटफार्मसँ छूटतै? गरीब रथ एक्सप्रेस कितने नंबर प्लेटफॉर्म से जाएगी? 11 नंबर प्लेटफार्म किम्हर छै? 11 नंबर प्लेटफॉर्म किधर है? कुली, ई सब 5 नंबर प्लेटफार्म पर लऽ चल। कुली, ये सब 5 नंबर प्लेटफॉर्म पर ले चलो। स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेस कतेक लेट छै? स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेस कितनी लेट है? प्रीपेड टैक्सी स्टैंड किम्हर छै? प्रीपेड टैक्सी स्टैंड किधर है? की नीलाचल एक्सप्रेस आबि गेलै? की नीलाचल एक्सप्रेस आबि गेलै? क्या नीलांचल एक्सप्रेस आ गई है? की एतय आम्रपाली एक्सप्रेस रुकै छै? क्या यहाँ आम्रपाली एक्सप्रेस रुकती है? एतय कतेक काल धरि गाड़ी रुकतै? यहाँ गाड़ी कितनी देर तक रुकेगी? गंगा सागर एक्सप्रेस की इलाहाबाद में रुकै छै? गंगा सागर एक्सप्रेस क्या इलाहाबाद में रुकती है? पटना जेबा लेल कोन कोन गाड़ी सब छै? पटना जाने के लिए कौन कौन सी गाड़ियां हैं? राजधानी एक्सप्रेस आइ 2 घंटा विलम्बसँ चलतै। राजधानी एक्सप्रेस आज 2 घंटे देर से चलेगी। टिकस घर किम्हर छै? टिकस घर कोन दिस छै? टिकट घर किस ओर है? अमानती सामान घर किम्हर छै? अमानती सामान घर कोन दिस छै? अमानती सामान घर किस ओर है? विश्राम घर किम्हर छै? विराम घर केम्हर छै? विश्राम घर किधर है? प्लेटफार्म टिकस कतऽ भेटतै? प्लेटफॉर्म टिकट कहाँ मिलेगा? मुंबई के एसी फर्स्ट क्लासक कतेक किराया हेतै? मुंबई का एसी फर्स्ट क्लास का किराया कितना है? पवन एक्सप्रेस में एसी चेयर कार छै की? पवन एक्सप्रेस में क्या एसी चेयर कार है? प्रतीक्षा कक्ष कोन दिस छै? प्रतीक्षा कक्ष किस ओर है? की पंजाब मेल में 20 तारीखक टिकस भेट जेतै? क्या पंजाब मेल में 20 तारीख का टिकट मिलेगा? नहि, वेटिंग लिस्ट में हेतै। नहीं, वेटिंग लिस्ट में होगा। टाइम टेबुल कतऽ भेटतैक? टाइम टेबुल कतऽ भेटतै? टाइम टेबल कहाँ मिलेगा? बिहार संपर्क क्रांति एक्सप्रेस में दरभंगा सँ दिल्ली धरि के एसी 2 टियरक किराया कतेक हेतै? बिहार संपर्क क्रांति एक्सप्रेस में दरभंगा से दिल्ली के लिए एसी 2 टियर का किराया कितना है? की अपनेक आरक्षण अछि? की अहाँके आरक्षण अछि? क्या आपका आरक्षण है? नहि, हमर आरक्षण नहि अछि। नहि, हमर आरक्षण नहि अछि। नहीं, मेरा आरक्षण नहीं है। एहि कंपार्टमेंट में जगह नहि छै। एहि कंपार्टमेंट में जगह नहि छै। इस कंपार्टमेंट में जगह नहीं है। हाँ, हमर आरक्षण छैक। हाँ, मेरा आरक्षण है। X6 coach किम्हर पड़तै? S6 coach किम्हर छै? S6 coach किधर पड़ेगी? ई कोन टीशन छै? ये कौन सा स्टेशन है? एकरा बाद कोन टीशन औतै? इसके बाद कौन सा स्टेशन आएगा? कनी खिड़की खोलि दियौ। कनी खिड़की खोलि दियौ। जरा खिड़की खोल दीजिए। कनी खिड़की बंद करि दियौ। कनी खिड़की बंद करि दियौ। जरा खिड़की बंद कर दीजिए। निचुका बर्थ हमर अछि। निचलका बर्थ हमर अछि। नीचे की बर्थ मेरी है। की पंखा बंद कऽ दिअ? क्या पंखा बंद कर दूं? अपने कतऽ धरि जेबै? अहाँ कतऽ धरि जेबै? आप कहाँ तक जाएंगे? बरौनी धरि। अपने? बरौनी धरि। अहाँ? बरौनी। आप? हम जमशेदपुर धरि जायब। मैं जमशेदपुर तक जाऊंगा। की अपने ओहिठाम रहैत छी? की अहाँ ओहिठाम रहैत छी? क्या आप वहीं रहते हैं? नहि, हमर बालक ओतऽ नौकरी करैत छथि। नहीं, मेरा बेटा वहाँ नौकरी करता है। हम तऽ समस्तीपुर में रहैत छी। मैं तो समस्तीपुर में रहता हूँ। बेटी के सासुर पटना गेल रही। बेटी की ससुराल पटना गया था। कतेक दिन पटना में रहलहुँ? कितने दिन पटना में थे? एक हफ्ता। बड़ दिनक बाद आयल छी ने। एक सप्ताह। बहुत दिनों बाद आया हूँ ना। बड बदलि गेल छै पटना। बहुत बदल गया है पटना। पटना आब पहिलुका सन नहि रहल। पटना आब पहिलुका सन नहि रहल। पटना अब पहले जैसा नहीं रहा। ट्रैफिक जाम आ प्रदूषण एहिठाम किछु बेसिए बढ़ल छै। हमरा सब सन वृद्ध लेल चलबा फिरबा में बेसी दिक्कत भऽ गेलैया। ट्रैफिक जाम और प्रदूषण यहाँ कुछ ज्यादा ही बढ़ गया है। हम जैसे बुजुर्गों के लिए तो चलना फिरना मुश्किल हो गया। जमशेदपुर अहाँके केहन लगैत अछि? जमशेदपुर आपको कैसा लगता है? पटना के तुलना में तऽ ओतऽ ट्रैफिक नीक छैहे छै। पटना की तुलना में तो वहाँ ट्रैफिक अच्छा ही है। हमरो सएह राय अछि। मेरा भी विचार यही है। आउ। भोजन करि लैत छी। आउ, भोजन कय लैत छी। आइए, खाना खा लेते हैं। अहाँ भोजन करू, हम अपन खेनाइ संग आनने छी। अपने भोजन करू, हम अपन खेनाइ संग आनने छी। आप खाइए, मैं अपना खाना साथ लाया हूँ। बेस, ट्रेन कतेक लेट चलि रहल छै? अच्छा, ट्रेन कितनी लेट चल रही है? 1 घंटा 30 मिनट, डेढ़ घंटा। 1 घंटा 30 मिनट, डेढ़ घंटा। रातिमे किनसाइत मेकअप करि लेतै। रातिमे किनसाइत मेकअप करि लेत। रात में शायद मेकअप कर लेगी। अहाँ समस्तीपुरमे की करैत छी? आप समस्तीपुर में क्या करते हैं? सरकारी नौकरीमे छलहुँ, आब सेवानिवृत्त भऽ गेल छी। सरकारी नौकरी में था, अब सेवानिवृत्त हो गया हूँ। बसक यात्रा, बसक जतरा। बस यात्रा। बस अड्डा कोन दिस छै? बस अड्डा किम्हर छै? बस अड्डा किस तरफ है? कतऽ जेबै? कतऽ जायब? कहाँ जाएंगे? कहाँ जाएंगी? मधुबनी जेबा लेल बस अहाँके एहिठामसँ भेटत। मधुबनी जाने के लिए बस आपको इसी जगह से मिलेगी। मधुबनी के एकटा टिकस दिअ। मधुबनी का एक टिकट दीजिए। जनकपुर कोन बस जेतै? जनकपुर कौन सी बस जाएगी? एहिठामसँ जनकपुर के बस नहि भेटत। यहाँ से जनकपुर के लिए बस नहीं मिलेगी। कोनो आओर बससँ जयनगर धरि चलि जाउ, ओतयसँ बड़ सवारी छै जनकपुरक लेल। किसी और बस से जयनगर तक चले जाइए, वहां से जनकपुर के लिए बहुत सी गाड़ियां हैं। कोनो आओर बससँ जयनगर धरि चलि जाउ, ओतयसँ बड़ सवारी छै जनकपुरक लेल। किसी और बस से जयनगर तक चले जाइए, वहां से जनकपुर के लिए बहुत सी गाड़ियां हैं। कुशेश्वर स्थानक बस कतयसँ भेटतै? कुशेश्वर स्थान के लिए बस कहाँ से मिलेगी? बूझल नहि अछि, सोझा जा कऽ पता करू। पता नहीं, सामने जाकर पूछिए। टिकस घर किम्हर छै? टिकट घर किधर है? बसमे जा कऽ बैसू आ कंडक्टरसँ टिकस लिअ। बस में जाकर बैठिए और कंडक्टर से टिकट लीजिए। कमतौल के टिकस कतेक छै? कमतौलक किराया कते छै? कमतौल का टिकट कितना है? कमतौल का किराया कितना है? कंडक्टर साहेब, कमतौल अयला पर हमरा कहि देब। कंडक्टर साहब, कमतौल आने पर मुझे बता दीजिएगा। हमरा अगिलका स्टॉप पर उतारि दिअ। हमरा अगिलका स्टॉप पर उतारि दिअ। मुझे अगले स्टॉप पर उतार दीजिए। बोकारो जेबा लेल बस कतयसँ भेटतै? बोकारो जाने के लिए बस कहाँ से मिलेगी? कैदराबादसँ सब तरहके बस भेटत। कैदराबाद से सब जगह जाने के लिए बसें मिलेंगी। सिलीगुड़ी जेबाके लेल कतयसँ बस पकड़बै? सिलीगुड़ी जाने के लिए कहाँ से बस पकड़ेंगे? कृपया अपने पाँतिमे ठाढ़ रहू। कृपया अपनी लाइन में खड़े हो जाइए। नेपालक लेल कतयसँ सवारी भेटतै? नेपाल के लिए बस कहाँ से मिलेगी? नेपाल के लिए सवारी कहाँ से मिलेगी? जयनगर चलि जाउ, ओहिठामसँ सब प्रकारक सवारी भेटत। जयनगर चले जाइए, वहां से सभी तरह की सवारियां मिल जाएंगी। विमान यात्रा, हवाई जहाजक जतरा। विमान यात्रा। इंडियन एयरलाइंसक कार्यालय कतय छै, बता सकैत छी? इंडियन एयरलाइंस का कार्यालय कहाँ है, बता सकते हैं? इंडियन एयरलाइंस का कार्यालय कहाँ है, बता सकती हैं? पटना मे एकटा कार्यालय छै। पटना में एक कार्यालय है। बेंगलुरुक उड़ान कते बजे के छै? बेंगलुरु की उड़ान कितने बजे की है? दिल्ली जाय वाला विमान उड़बा मे विलंब होयत। दिल्ली जाने वाले विमान को जाने में विलंब होगा। दिल्ली के किराया कते छै? दिल्ली का किराया कितना है? की जहाज सीधा चेन्नई जेतै? क्या जहाज सीधा चेन्नई जाएगा? नहि, भुवनेश्वर भऽ कऽ जेतै। नहीं, भुवनेश्वर होकर जाएगा। हँ, सीधे चेन्नई जेतै। हाँ, सीधा चेन्नई जाएगा। चेन्नई सँ अयबा जेबा के किराया कतेक छै? चेन्नई से आने जाने का किराया कितना है? हम तत्काल टिकस कखन लऽ सकैत छी? हम तत्काल टिकट कब ले सकते हैं? आब यात्रा के तारीख सँ 2 दिन पहिनहि अहाँ तत्काल टिकस लऽ सकैत छी। अब यात्रा की तारीख से 2 दिन पहले आप तत्काल टिकट ले सकते हैं। कोलकाता उड़ान आइ की विलंब सँ जेतै? कोलकाता की उड़ान क्या आज देर से जाएगी? दिल्ली के जहाज कखन जेतै? दिल्ली का जहाज कब जाएगा? मुंबई सँ आबय वाला हवाई जहाज आइ 40 मिनट विलंब सँ पहुँचत। मुंबई सँ आबय वाला हवाई जहाज आइ 40 मिनट विलंब सँ आयत। मुंबई से आने वाला विमान आज 40 मिनट देरी से पहुंचेगा। हम तत्काल टिकस कखन लऽ सकैत छी? हम तत्काल टिकट कब ले सकते हैं? जल प्रवास, जल यात्रा, जल परिवहन, पानिक जतरा। जल यात्रा। एतय शिपिंग कॉरपोरेशनक ऑफिस कतय छै? यहाँ शिपिंग कॉरपोरेशन का ऑफिस कहाँ? कहाँ है? पोर्ट ब्लेयर जेबामे जहाजसँ कतेक समय लगतै? पोर्ट ब्लेयर जेबामे जहाजसँ कतेक काल लगतै? पोर्ट ब्लेयर जाने में जहाज से कितना समय लगेगा? एतयसँ गोवा जेबाके केबिन किराया कतेक लगतैक? यहाँ से गोवा जाने का केबिन किराया कितना लगेगा? अगिला जहाज कखन जेतै? की एकर अग्रिम सूचना भेटतै? अगिला जहाज कखन जेतै? की एकर अगेबार सूचना भेटतै? अगला जहाज कब जाएगा? क्या इसकी अग्रिम सूचना मिलेगी? ई जहाज कोलकाता कखन घुरतै? ई जहाज कोलकाता कखन आपस हेतै? ये जहाज कोलकाता कब लौटेगा? की एम वी हर्षवर्धन जहाजक टिकस अग्रिम भेट सकैत छै? की एम वी हर्षवर्धन जहाजक टिकस अगेवार भेट सकैत छै? क्या एम वी हर्षवर्धन जहाज का टिकट अग्रिम मिल सकता है? हम डेक पर जाय रहल छी। मैं डेक पर जा रहा हूँ। मैं डेक पर जा रही हूँ। की एतय नेबो भेटतै? क्या यहाँ नींबू मिलेगा? अहाँके ऊपरका डेक पर नेबो भेटत। अहाँके ऊपरवला डेक पर नेबो भेटत। आपको ऊपर के डेक पर नींबू मिलेगा। हम पहिल दर्जाके यात्री छी। हम पहिल कक्षक यात्री छी। मैं पहले दर्जे में यात्रा कर रहा हूँ। बन्दरगाहक लगमे कोनो नीक होटल छै? बन्दरगाहक लग पासमे कोनो नीक होटल छै? बंदरगाह के समीप कोई अच्छा होटल है? उतरला के बाद दाहिना कात एकटा नीक होटल भेटत। उतरकर दाहिनी ओर एक अच्छा होटल मिलेगा। उतरला के बाद दाहिना कात एकटा नीक होटल भेटत। उतरकर दाहिनी ओर एक अच्छा होटल मिलेगा। नहि, एतय कोनो नीक होटल नहि छै। नहीं, यहाँ कोई अच्छा होटल नहीं है। नहि, मुदा एकटा नीक रेस्तरां छै। नहीं, लेकिन एक अच्छा रेस्तरां है। रास्ता पर, बाट पर। सड़क पर। की एकटा गप पूछि सकैत छी? क्या एक बात पूछ सकता हूँ? क्या एक बात पूछ सकती हूँ? कहू, हम अहाँके की मदति करि सकैत छी? कहू, हम अहाँके की मदति कऽ सकैत छी? कहिए, मैं आपकी क्या मदद कर सकता हूँ? कहिए, मैं आपकी क्या मदद कर सकती हूँ? बेला कोना जायल जेतै? बेला कैसे जाना होगा? बेलामे अहाँ कतऽ जेबै? बेला में आप कहाँ जाएंगे? बेला में आप कहाँ जाएंगी? हम मिथिला यूनिवर्सिटी जायब। मैं मिथिला यूनिवर्सिटी जाऊंगा। मैं मिथिला यूनिवर्सिटी जाऊंगी। एहिठामसँ मिथिला यूनिवर्सिटी के लेल अहाँके बस नहि भेटत। यहाँ से मिथिला यूनिवर्सिटी के लिए आपको बस नहीं मिलेगी। बस कतऽसँ भेटतै? बस कहाँ से मिलेगी? सोझा जा कऽ दाहिना कात दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पताल छै, ओहिठामसँ भेटत। सामने जाकर दाईं ओर दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पताल है, वहां से मिलेगी। धन्यवाद। धन्यवाद। की ई रास्ता नरगौना पैलेस जाइत छै? क्या ये रास्ता नरगौना पैलेस जाता है? हाँ, सीधे जा कऽ बाम दिस मुड़ि जाउ। हाँ, सीधे जाकर बाईं ओर मुड़ जाइए। एहि रास्ता के की नाम छै? एहि बाट के की नाम छै? इस रास्ते का क्या नाम है? ई महाराजी पुल बाट छै। ये महाराजी पुल वाला रास्ता है। पीपुल्स बुक हाउस की एहि रास्ता में छै? पीपुल्स बुक हाउस क्या इसी रास्ते पर है? हाँ, साड़ी घर के सोझा में छै। हाँ, साड़ी घर के सामने है। शहीद भगत सिंह चौराहा किम्हर छै? शहीद भगत सिंह चौराहा किधर है? दाहिना दिस मुड़ि कऽ सीधे चलल जाउ। दाईं ओर मुड़कर सीधे चले जाइए। लगीचे छै, पैदल सेहो जा सकैत छी। नजदीक ही है, पैदल जा सकते हैं। नजदीक ही है, पैदल जा सकती हैं। एतयसँ टैक्सी में जा सकैत छी। यहाँ से टैक्सी में जा सकते हैं। यहाँ से टैक्सी में जा सकती हैं। लग पास में कोनो चाहक दोकान छै? आसपास में कोई चाय की दुकान है? पाछे छोड़ि आयल छी। पीछे छोड़ आए हैं। पीपुल्स बुक हाउस के बाहरे एकटा चाहक दोकान छै। पीपुल्स बुक हाउस के बाहर ही एक चाय की दुकान है। की ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी आइ बन्न छै? क्या ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी आज बंद है? धर्मशाला। धर्मशाला में। धर्मशाला। धर्मशाला। एतऽ लग पास में कोनो धर्मशाला छै? यहाँ नजदीक में कोई धर्मशाला है? नहि, एहिठाम कोनो धर्मशाला नहि छै। नहीं, यहाँ कोई धर्मशाला नहीं है। हाँ, पुअर होम लग एकटा धर्मशाला छै। हाँ, पुअर होम के पास एक धर्मशाला है। अग्रवाल धर्मशाला कतऽ छै? अग्रवाल धर्मशाला कहाँ है? बाम दिस चारि तल्ला मकान छै। बायाँ कात चारि तल्ला मकान छै। बाईं ओर 4 मंजिला मकान है। कहू, की चाही? कहिए, क्या चाहिए? की 2 दिनक लेल एकटा कोठरी भेटतै? क्या 2 दिनों के लिए एक कमरा मिलेगा? आइ राति क लेल एकटा कोठरी भेट सकैत छै? आज रात के लिए एक कमरा मिल सकता है? नहि, कोनो कोठरी त खाली नहि छै। नहीं, कोई कमरा खाली नहीं है। एकटा बिछौन खाली छै। एक बेड खाली है। की अहाँ असगरे छी वा संग मे कियो और छथि? क्या आप अकेले हैं या साथ में कोई है? क्या आप अकेली हैं या साथ में कोई है? नहि, हम असगरे छी। नहीं, मैं अकेला हूँ। नहीं, मैं अकेली हूँ। नहि, संग मे हमर स्त्री छथि। नहीं, साथ में मेरी पत्नी है। नहि, संग मे हमर स्त्री छथि। नहीं, साथ में मेरी पत्नी है। नहि, संग मे हमर एकटा मित्र अछि। नहि, संग मे हमर एकटा संगी अछि। नहीं, साथ में मेरे एक मित्र हैं। हम एकटा बिछौन दऽ सकैत छी। हम एक बेड दे सकते हैं। धन्यवाद, एखन तऽ हमर काज चलि जायत। धन्यवाद, फिलहाल काम चल जाएगा। बिछौनक भाड़ा कतेक लगतै? बेडक भाड़ा कतेक लगतै? बेड का भाड़ा कितना लगेगा? बेड का किराया कितना लगेगा? एक गोटे के 50 टाका आ अतिरिक्त लोकक लेल 25 टाका प्रतिदिन। एक व्यक्ति के लिए 50 रुपए, अतिरिक्त व्यक्ति के लिए 25 रुपए प्रतिदिन। हॉल में जगह छै, ओतय ठहरि सकैत छी। हॉल में जगह है, वहां ठहर सकते हैं। हॉलक भाड़ा कतेक छै? हॉलक किराया कतेक छै? हॉल में भाड़ा कितना है? हॉल में किराया कितना है? हॉल में किराया नहि लागैत छै। हॉल निःशुल्क छै। हॉल में किराया नहीं लगेगा। हॉल निःशुल्क है। भाड़ा तऽ नहि लागत, किछु दान दऽ सकैत छी। भाड़ा तो नहीं लगेगा, कुछ दान दे सकते हैं। की एहिठाम भोजन के सेहो व्यवस्था छै? क्या यहाँ खाने की व्यवस्था है? हँ, शाकाहारी भोजन भेटत। हँ, वैष्णव भोजन भेटत। हाँ, शाकाहारी भोजन मिलेगा। नहि, एहिठाम भोजनक कोनो व्यवस्था नहि छै। नहीं, यहाँ खाने की कोई व्यवस्था नहीं है। वैष्णव भोजनक लेल 15 टाका एक लोकक खेनाइ के लागत। शाकाहारी भोजन के लिए प्रति व्यक्ति 15 रुपए लगेंगे। गेटक बाहर एकटा भोजनालय छै। गेट के बाहर एक भोजनालय है। धर्मशाला में कोनो तरहक नशा केनाइ मना छै। धर्मशाला में कोनो तरहक इलम केनाइ मना छै। धर्मशाला में किसी भी प्रकार का नशा करना मना है। गंगा स्नान करय चाहै छी तऽ धर्मशालाक पाछा दिस जा सकैत छी। गंगा स्नान करना चाहें तो धर्मशाला के पीछे की ओर जा सकते हैं। धर्मशालाक मुख्य दरबज्जा राति में बंद भऽ जाइ छै। धर्मशाला का मुख्य द्वार रात में बंद हो जाता है। होटल में। होटल में। मैनेजर साहब कतऽ छथि? मैनेजर साहब कहाँ हैं? आबि रहल छथि, कनि प्रतीक्षा करू। आ रहे हैं, जरा इंतजार कीजिए। हाँ, कहू। हाँ, कहिए। एकटा कोठरी चाही। एक कमरा चाहिए। सिंगल बेड वा डबल बेड वाला? सिंगल बेड या डबल बेड वाला? सिंगल बेड वाला कोठरी चाही। सिंगल बेड वाला कमरा चाहिए। नहि, कोनो सिंगल बेड वाला कोठरी खाली नहि छै। नहीं, सिंगल बेड वाला कमरा खाली नहीं है। 2 बिछौन वाला कोठरी के रेट की? 2 बिस्तर वाले कमरे का रेट क्या है? कॉमन बाथ छै वा अटैच? कॉमन बाथ या अटैच बाथ? अटैच बाथक 300 टाका प्रतिदिनक। अटैच बाथ का 300 रुपए प्रतिदिन। आ कॉमन बाथक? और कॉमन बाथ का? कॉमन बाथ के 180 टाका प्रतिदिन। कॉमन बाथ का 180 रुपए प्रतिदिन। कतेक दिन लेल चाही? कितने दिनों के लिए चाहिए? 3 दिनक लेल। 3 दिन के लिए। नहि, आइ तऽ कोनो कोठरी खाली नहि छै। नहीं, आज कोई कमरा खाली नहीं है। अहाँ सभक चेक आउट टाइम की अछि? आप लोगों का चेकआउट टाइम क्या है? भोर 9 बजे। प्रातः 9 बजे। बेस, हम काल्हि भिनसरे आयब। ठीक है, मैं कल सवेरे आऊंगा। ठीक है, मैं कल सवेरे आऊंगी। कनि कोठरी देख सकैत छी? जरा कमरा देख सकता हूँ? हाँ, अवश्य। बैरा, साहब के 4 नंबरक कोठरी देखा दहुन। हाँ, अवश्य। बैरा, श्रीमान के 4 नंबरक कोठरी देखा दहुन। हाँ, अवश्य। बैरा, साहब को 4 नंबर का कमरा दिखाओ। आर कोनो नीक कोठरी नहि छै? और अच्छा कमरा नहीं है? तखन तऽ अहाँके तेसर महला पर लेबाक होयत। तब तो आपको तीसरी मंजिल पर लेना होगा। कोठरी देखलहुँ, नीके छै, सामान पठा दियौ। कमरा देखा, ठीक ही है, सामान भिजवा दीजिए। ई लिअ चाभी, ई लिअ कुंजी। ये लीजिए चाबी। बाथरूम में गरम पानि भेटतै? बाथरूम में गरम पानि भेटतै? बाथरूम में गर्म पानी मिलेगा? बाथरूम में गरम पानि भेटतै? बाथरूम में गर्म पानी मिलेगा? हँ, बाथरूम में गीजर छै। हाँ, बाथरूम में गीजर है। श्रीमान, भोजन की कोठरिये में लेबै वा नीचा डाइनिंग हॉल में? साहब, भोजन की कोठरिये में लेबै वा नीचा डाइनिंग हॉल में? साहब, खाना क्या कमरे में ही लेंगे या नीचे डाइनिंग हॉल में लेंगे? दिनका खेनाइ की खेबै श्रीमान? लंच में की खेबै श्रीमान? लंच में क्या खाएंगे सर? मांसाहारी भोजन में की सब भेटतै? मांसाहारी भोजन में क्या क्या मिलेगा? फिश, चिकन, माछ, मुर्गा। फिश, चिकन। वैष्णव भोजन लऽ आबह। शाकाहारी भोजन ले आइए। की एतऽ मैथिली समाचार पत्र भेटतै? क्या यहाँ मैथिली समाचार पत्र मिलेगा? हँ, मिथिला टाइम्स भेटत। हाँ, मिथिला टाइम्स मिलेगा। की एतऽ कतौ कोनो लॉन्ड्री छै? क्या यहाँ कहीं कोई लॉन्ड्री है? हँ, लगे में छै। हाँ, पास में ही है। हम आब बाहर जा रहल छी, साँझ कऽ घुरब। मैं अब बाहर जा रहा हूँ, शाम को लौटूंगा। मैं अब बाहर जा रही हूँ, शाम को लौटूंगी। मिस्टर दास आबथि तऽ हुनका सीधा यूरोपियन गेस्ट हाउस चलि आबय लेल कहबनि। मिस्टर दास लौटथि तऽ हुनका सोझाँ यूरोपियन गेस्ट हाउस चलि आबय लेल कहबनि। मिस्टर दास लौटें तो उन्हें सीधा यूरोपियन गेस्ट हाउस चले जाने को कहिए। एकटा साहब अहाँसँ भेंट करबा लेल आयल छलाह, अपन पता दऽ गेलाह। एक साहब आपसे मिलने आए थे, अपना पता दे गए हैं। रातिक भोजन की भेटतै? रात को खाना क्या मिलेगा? सोहारी, पूरी, दालि, भात, तरकारी, दही, पापड़ भेटत। सोहारी, पूरी, दालि, भात, तरकारी, दही, पापड़ भेटत। रोटी, पूरी, दाल, सब्जी, दही, पापड़ मिलेगा। की एतऽ इडली वा डोसा भेटतै? क्या यहाँ इडली या डोसा मिलेगा? नहि, एहिठाम नहि भेटत। नहीं, यहाँ नहीं मिलेगा। भिनसर जलखई में सूजी के हलवा वा उपमा भेटतै? सुबह नाश्ते में सूजी का हलवा या उपमा मिलेगा? काल्हि भिनसरे हम चलि जायब। काल्हि भिनसरे हम चलि जायब। कल सुबह ही मैं चला जाऊंगा। हमर बिल तैयार करि देब। मेरा बिल तैयार कर दीजिए। बेस, बरौनी पैसेंजर दरभंगा में कखन खुजतै? अच्छा, बरौनी पैसेंजर दरभंगा से कब खुलती है? की अहाँ लग रेलवे टाइम टेबल अछि? क्या आपके पास रेलवे टाइम टेबल है? आइ राति कऽ हम भोजन नहि करब। आज रात को मैं खाना नहीं खाऊंगा। हम भिनसरे 6 बजे जायब, एकटा टैक्सी के लेल कहि देबै। मैं सुबह 6 बजे जाऊंगा, एक टैक्सी के लिए बोल कर रखना। मैं सुबह 6 बजे जाऊंगी, एक टैक्सी के लिए बोल कर रखना। नीचा कियो अहाँसँ भेंट करबा लेल आयल छथि, की पठा दियनि? नीचे कोई आपसे मिलने आए हैं, क्या भेज दूं? हँ, पठा दियौन। हाँ, भेज दीजिए। हमर सामान टैक्सी में रखवा दियौ। मेरा सामान टैक्सी में रखवा दीजिए। एतयसँ हवाई अड्डा धरि जेबामे कतेक समय लगतै? यहाँ से हवाई अड्डे तक जाने में कितना समय लगेगा? रेस्तरां, जलपान गृह। रेस्तरां, जलपान गृह। की ई सीट खाली छै? क्या ये सीट खाली है? हँ, खालिए छै, बैसू। हाँ, खाली है, बैठिए। बैरा, मेनू लऽ आ। बैरा, मेनू लऽ आब। बैरा, मेनू ले आओ। की एतय मांसाहारी भोजन भेटतै? क्या यहाँ मांसाहारी भोजन मिलेगा? गरम की छौ? गरम की छ? गरम क्या है? एखन गरम किछुओ नहि छै। अभी गरम कुछ नहीं होगा। कचौड़ी, सिंघाड़ा, कचरी, मीट समोसा, छोले भटूरे गरम छै। कचौड़ी, समोसा, पकौड़े, मीठा समोसा, छोले भटूरे गरम हैं। सोहारी, परोठा, रोटी, फुल्की, भाकरी, चाउरक रोटी में सँ की छौ? रोटी, पराठा, चपाती, भाकरी, चावल की रोटी में से क्या है? सोहारी, परोठा, रोटी, फुल्की, भाकरी वा चाउरक रोटी में सँ की छौ? रोटी, पराठा, चपाती, भाकरी या चावल की रोटी में से क्या है? सोहारी, परोठा छै, रोटी, फुल्की, भाकरी नहि छै। रोटी पराठा है, चपाती, भाकरी या चावल की रोटी नहीं है। दूटा गुलाब जामुन दिअ। 2 गुलाब जामुन दीजिए। बैरा, मेज साफ कर दहिक। बैरा, मेज साफ करि दहक। बैरा, मेज साफ कर दो। ठंडा पानि नहि छै? ठंडा पानि दे। ठंडा पानि दहक। ठंडा पानि दे। ठंडा पानी नहीं है, ठंडा पानी दो। दूटा गरम कचौड़ी दिअ। दो गरम कचौड़ियाँ दो। कचौड़ी तऽ गरम नहि हेतै, समोसा वा सिंघाड़ा दिअ। कचौड़ी तो गरम नहीं होगी, समोसा दूं? नहि, ठंडे दऽ दिअ। नहीं, ठंडी दे दीजिए। एहिमे प्याज तऽ नहि छै? इसमें प्याज तो नहीं है? एकटा तरल माछ आ रुमाली रोटी दिअ। एक फिश फ्राई और रुमाली रोटी दीजिए। रुमाली रोटी तऽ नहि छै, चाउरक रोटी छै। रुमाली रोटी तो नहीं है, चावल की रोटी होगी। भात भेटतै? उबला चावल मिलेगा? नहि, फ्राइड राइस, जीरा राइस, दही राइस छै। नहीं, फ्राइड राइस, जीरा राइस, दही राइस है। एक कप चाय दिअ। एक कप कॉफी दिअ। एक कप चाय दीजिए, एक कप कॉफी दीजिए। बिल लऽ आब। बिल ले आओ। 93 टाका 50 पैसा। 93 रुपये 50 पैसे। ई ले 100 टाका। ये लो 100 रुपये। पेमेंट काउंटर पर करू श्रीमान। पेमेंट काउंटर पर कीजिए सर। 500 टाका के खुदरा तऽ नहि छै? 500 रुपये का छुट्टा तो नहीं है? 100 के नोट दिअ। नमरी दिअ। 100 का नोट दीजिए। हमरो लग 100 के नोट नहि छै। मेरे पास भी 100 का नोट नहीं है। ई नोट फाटल छै, एकरा बदलि दिअ। ये नोट फटा हुआ है, इसे बदल दीजिए। प्रवास अंतय। यात्रा। बाजार में। बाजार में। एतऽ लग में कपड़ा के नीक बाजार कतऽ छै? यहाँ पास में अच्छे कपड़ों का बाजार कहाँ है? एहि शहर में कोन विशेष वस्तु भेटैत छै? एहि शहर में की विशेष वस्तु भेटैत छै? इस शहर में क्या विशेष वस्तुएं मिलती हैं? एतऽ के सबसँ पैघ दोकान कोन छै? यहाँ की सबसे बड़ी दुकान कौन सी है? एतऽ नीक चाह कतऽ भेटतै? यहाँ अच्छी चाय कहाँ मिलेगी? एतऽ किताबक प्रसिद्ध दोकान कोन छै? यहाँ पर पुस्तकों की प्रसिद्ध दुकान कौन सी है? पीपुल्स बुक हाउस एतऽ प्रसिद्ध छै। मैथिली, हिंदी, अंग्रेजी भाषा सभक किताब ओतऽ भेटैत अछि। पीपुल्स बुक हाउस यहाँ प्रसिद्ध है। मैथिली, हिंदी, अंग्रेजी भाषाओं की पुस्तकें यहाँ मिलती हैं। दर्जी के दोकान पर। दर्जी की दुकान पर। हम एकटा कमीज सियाबऽ चाहैत छी। मैं एक कमीज सिलवाना चाहता हूँ। मैं एक कमीज सिलवाना चाहती हूँ। सी देब। सिल देंगे। सिलाइ की हेतै? सिलाइ कतेक हेतै? सिलाई क्या होगी? 150 टाका। 150 रुपए। बेस, पेंटक सिलाइ की लगतै? अच्छा, पैंट की सिलाई क्या लगेगी? 200 टाका। 200 रुपए। किछु कम करियौ। कुछ कम कीजिए। किछुओ कम नहि होयत। कुछ कम नहीं होगा। बेस, तखन अहाँ नाप लऽ लिअ। ठीक है, तब आप नाप ले लीजिए। देखबै कनी कोट नापक मोताबिक हो। देखबै कनी कोट नापक मोताबिक होय। देखना जरा, कोट नाप के मुताबिक हो। सलवारक मोहरी कतेक राखू? सलवार की मोहरी कितनी रखूं? बेसी सकस्त नहि भऽ जाय। ज्यादा तंग ना हो जाए। पोशाक जँ ढील ढाल हो तखने नीक रहैत छै। पोशाक यदि ढीली ढाली हो तो ठीक रहती है। पेंटक कमर कनी सकस्त भऽ गेलैए। पेंटक डाँढ़ कनी सकस्त भऽ गेलैए। पैंट की कमर जरा तंग हो गई है। ढील करि दै छी श्रीमान। ढील करि दै छी साहब। ढीली कर देता हूँ साहब। ढील करि दै छी श्रीमान। ढील करि दै छी साहब। ढीली कर देता हूँ साहब। आंगी सिलेबामे कतेक कपड़ा लगतै? ब्लाउज सिलेबामे कतेक कपड़ा लगतै? ब्लाउज सिलवाने में कितना कपड़ा लगेगा? 1 मीटरमे बनि जायत। 1 मीटर में बन जाएगा। की कुर्ता सिब गेल? क्या कुर्ता सिल गया? नहि, कनी सिलाइ बचल छै। नहीं, थोड़ी सी सिलाई बाकी है। कनी जल्दी सीब दिअ, बादमे आबि कऽ लऽ जायब। जरा जल्दी सिल दें, बाद में आकर ले जाऊंगा। जरा जल्दी सिल दें, बाद में आकर ले जाऊंगी। की अहाँ साड़ी पर कढ़ाई करैत छी? क्या आप साड़ी पर कढ़ाई करते हैं? ब्लाउज के गरा गोल सिलबै। पंजाबी ड्रेस के गरा गोल सिलबै। ब्लाउज के गरा गोल बनेबै। पंजाबी ड्रेस के गरा गोल बनेबै। ब्लाउज के गरा चौकोर सिलबै। पंजाबी ड्रेस के गरा चौकोर सिलबै। ब्लाउज के गरा चौकोर बनेबै। पंजाबी ड्रेस के गरा चौकोर बनेबै। ब्लाउज का गला गोल बनाना, पंजाबी ड्रेस का गला गोल बनाना, ब्लाउज का गला चौकोर बनाना, पंजाबी ड्रेस का गला चौकोर बनाना। ब्लाउज पंजाबी ड्रेस के गरा गोल सिलबै। ब्लाउज पंजाबी ड्रेस के गरा गोल बनेबै। ब्लाउज पंजाबी ड्रेस के गरा चौकोर सिलबै। ब्लाउज पंजाबी ड्रेस के गरा चौकोर बनेबै। ब्लाउज पंजाबी ड्रेस का गला गोल बनाना, ब्लाउज पंजाबी ड्रेस का गला चौकोर बनाना। नौआ के दोकान पर। नाई की दुकान पर। हमरा केश कटेबाक अछि। मुझे बाल कटवाने हैं। कनी थमि जाउ। कनि थमि जाउ। थोड़ा ठहरिए। केश कटेबाक उपरांत दाढ़ी सेहो बनबेबाक अछि। बाल कटवाने के बाद दाढ़ी भी बनवानी है। ध्यान राखब, केश बेसी छोट नहि भऽ जाय। ध्यान रखें, बाल ज्यादा छोटे ना हो जाएं। शैम्पू करि दिअ। शैम्पू कर दूं? कऽ दियौ। करि दियौ। कर दीजिए। नह कटेबै की? नाखून कटवाएंगे क्या? काटि दहक। काटि दिअ। काट दो। कनि मालिश सेहो करि दिअ की? क्या थोड़ी मालिश भी कर दूं? नहि, खाली माथमे कनि तेल मालिश करि दहक। नहीं, सिर्फ सिर में थोड़ी तेल मालिश कर दो। उस्तरा नहि लगबिहक, कैंचीसँ कटिहक। उस्तरा ना लगाना, कैंची से काटना। केश के करली बना दिअ। बालों को करली बना दूं? नहि, पफ करि दिअ। नहीं, पफ कर दीजिए। केशमे मेहंदी लगा दिअ। बालों में मेहंदी लगा दूं? अहाँ लग ब्लैक डाई अछि वा नेचुरल मेहंदी? आपके पास ब्लैक डाई है या नेचुरल मेहंदी? ब्यूटी पार्लर मे। ब्यूटी पार्लर में। हमरा आईब्रोज बनेबाक अछि। मुझे आईब्रोज बनवाने हैं। बेटी के केश मशरूम कट करि दियौ। बेटी के बालों को मशरूम कट में कटवाना है। गोल्ड फेशियल करेबाक कते पाइ हेतै? गोल्ड फेशियल कराने के कितने पैसे होंगे? की अहाँ नव वधू के सजेबाक ऑर्डर सेहो लैत छियै? की अहाँ नव कनिया के सजेबाक ऑर्डर सेहो लैत छियै? की अहाँ ब्राइड के सजेबाक ऑर्डर सेहो लैत छियै? क्या आप नववधू को सजाने का ऑर्डर भी लेती हैं? क्या आप ब्राइड को सजाने का ऑर्डर भी लेती हैं? हँ, लैत छी। हाँ, लेती हूँ। ब्राइडल के मेहंदी के कतेक लगतै? नव वधू के मेहंदी के कतेक लगतै? ब्राइडल की मेहंदी के कितने पैसे लगेंगे? नववधू की मेहंदी के कितने पैसे लगेंगे? ब्राइडल के मेहंदी के कतेक लगतै? नव वधू के मेहंदी के कतेक लगतै? ब्राइडल की मेहंदी के कितने लगेंगे? नववधू की मेहंदी के कितने लगेंगे? दुहू हाथ आ पैर पर आगा पाछा मेहंदी डिजाइन के 2000 टाका भऽ जायत। दुनू हाथ आ पैर पर आगा पाछा मेहंदी डिजाइन के 2000 टाका भऽ जायत। दोनों हाथ और पावों पर आगे पीछे मेहंदी लगाने के 2000 रुपए हो जाएंगे। की हमर केश पर स्टेप कट नीक लगतै? क्या मेरे बालों पर स्टेप कट अच्छा लगेगा? हँ, वेवी केश पर स्टेप कट नीक बनैत छै। हाँ, वेवी बालों पर स्टेप कट अच्छा बनता है। नहि, अहाँके केश पर लेयर कट बेसी नीक लागत। नहि, अहाँके केश पर लेयर कट बेसी जँचत। नहीं, आपके बालों पर लेयर कट ज्यादा अच्छा दिखेगा। हमरा जोलन ब्लीच आ गैल्वेनिक फेशियल करेबाक अछि। हैंड वैक्सिंग आ लेग वैक्सिंग सेहो करेबाक अछि। मुझे जोलन ब्लीच और गैल्वेनिक फेशियल कराना है। हैंड वैक्सिंग और लेग वैक्सिंग भी करानी है। आइ तऽ नहि भऽ सकत, अहाँ काल्हि भिनसरक अपॉइंटमेंट लऽ लिअ। आज तो नहीं हो पाएगा, आप कल सुबह की अपॉइंटमेंट ले लीजिए। केशमे नेचुरल मेहंदी लगेनाइ नीक छै वा डाई करेनाइ? बालों को नेचुरल मेहंदी लगाना अच्छा है या डाई करना? नेचुरल मेहंदी लगेनाइ बेसी नीक छै। नेचुरल मेहंदी लगाना ज्यादा अच्छा है। पंसारी के दोकान पर। पंसारी की दुकान पर। अहाँके दोकानमे की सब भेटतै? आपकी दुकान में क्या क्या मिलेगा? चाउर, गहूम, दालि, नून, तेल, घीसँ लऽ कऽ पंसारीक दोकानके सबटा सामान एतय भेटत। चावल, गेहूं, दाल, नमक, तेल, घी से लेकर पंसारी की दुकान का सब सामान यहाँ मिलेगा। हमरा 2 किलो बासमती चाउर चाही। हमरा 2 किलो गहूमक चिक्कस चाही। हमरा 2 किलो बाजरा चाही। हमरा 2 किलो खेरही के दालि चाही। मुझे 2 किलो बासमती चावल चाहिए। मुझे 2 किलो गेहूं का आटा चाहिए। मुझे 2 किलो बाजरा चाहिए। मुझे 2 किलो मूंग की दाल चाहिए। 1 किलो वनस्पति घी के डिब्बा कते के छै? 1 किलो वनस्पति घी का डिब्बा कितने का है? 66 टाका। 66 टाका। 66 रुपए। हमरा 2 किलो सरिसबक तेल चाही। हमरा 2 किलो मूंगफली के तेल चाही। हमरा 2 किलो सूरजमुखी के तेल चाही। हमरा 2 किलो सोयाबीनक तेल चाही। मुझे 2 किलो सरसों का तेल चाहिए। मुझे 2 किलो मूंगफली का तेल चाहिए। मुझे 2 किलो सूरजमुखी का तेल चाहिए। मुझे 2 किलो सोयाबीन का तेल चाहिए। चीनी के की भाव छै? चीनी क्या भाव है? चीनी के की भाव छै? चीनी कोना छै? चीनी क्या भाव है? चीनी 44 टाका किलो छै। चीनी 44 रुपए किलो है। चीनी के भाव 44 टाका किलो छै। चीनी 44 रुपए किलो है। चीनी बड्ड महग भऽ गेलैए। चीनी बहुत ही महंगी हो गई है। अहाँके ओतय दियासलाइ भेटतै? आपके यहाँ माचिस मिलेगी? अहाँ लग नहेबाके आ कपड़ा धोबाके कोन कोन साबुन अछि? आपके पास नहाने और कपड़े धोने के कौन से साबुन हैं? कतेक तरहक साबुन छै, जे पसिन्न हुए से लऽ लिअ। कई किस्म के साबुन हैं, जो पसंद हो ले लीजिए। अहाँ लग पीसल मसाला भेटतै? आपके पास पिसा हुआ मसाला मिलेगा? 100 ग्रामसँ लऽ कऽ 1 किलो धरिके पैकेट भेटत। 100 ग्राम से 1 किलो तक पैकेट मिलेंगे। हमरा आध किलो सूजी दिअ। हमरा आध किलो चूड़ा दिअ। हमरा आध किलो साबूदाना दिअ। हमरा आध किलो दलिया दिअ। मुझे आधा किलो सूजी दीजिए। मुझे आधा किलो चिड़वा दीजिए। मुझे आधा किलो साबूदाना दीजिए। मुझे आधा किलो दलिया दीजिए। एहि वस्तु सबके झोरामे राखि दियौ। इन चीजों को थैले में डाल दीजिए। वस्त्रक दोकान पर। कपड़े की दुकान पर। वस्त्रक दोकान पर। कपड़े की दुकान। की अहाँ ओतय नीक नुआ भेटतै? की अहाँ ओतय नीक साड़ी भेटतै? की अहाँ लग नीक नुआ भेटतै? की अहाँ लग नीक साड़ी भेटतै? क्या आपके यहाँ अच्छी साड़ियाँ मिलेंगी? हँ, हमरा ओतय अहाँके बान्धनी, बनारसी, कांजीवरम, कश्मीरी, फैंसी साड़ी भेटत। हाँ, हमारे यहाँ आपको बांधनी, बनारसी, कांजीवरम, कश्मीरी, फैंसी साड़ियाँ मिलेंगी। कोन साड़ी देखाबू? कौन सी साड़ी दिखाऊं? बान्धनी आ कश्मीरी साड़ी देखाउ। बांधनी और कश्मीरी साड़ियाँ दिखाइए। एहि साड़ीमे ब्लाउज पीस तऽ छै ने? इस साड़ी में ब्लाउज पीस तो है ना? बनाना सिल्क साड़ी के की दाम छै? बनाना सिल्क साड़ी का क्या दाम है? 3100 टाका। 3100 रुपए। अहाँ एहि पर कतेक छूट दऽ रहल छियै? आप इन पर कितनी छूट दे रहे हैं? हँ, प्रत्येक साड़ी पर 10% छूट भेटत। हँ, प्रत्येक नुआ पर 10% छूट भेटत। हाँ, हर साड़ी पर 10% छूट मिलेगी। हाँ, हर साड़ी पर 10% छूट मिलेगी। की कमीज आ पैंटक पीस भेटतै? क्या कमीज और पैंट के पीस मिलेंगे? भेटत। टेरीकॉट, ऊनी, स्पन, कोन देखाउ? मिलेंगे। टेरिकॉट, ऊनी, स्पन, कौन सा दिखाऊं? ई कपड़ा कतेक टाका मीटर छै? ये कपड़ा कितने रुपए मीटर है? एतेक रंगीन नहि, हल्लुक रंगक देखाउ। इतना गहरा रंग नहीं, हल्के रंग का दिखाइए। किछु और रंगमे दिखाउ। किछु और डिजाइनमे देखाउ। कुछ और रंग दिखाइए। कुछ और डिजाइन दिखाइए। ई कोन मिलक कपड़ा छै? ये किस मिल का कपड़ा है? नाम पर जुनि जाउ, चीज देखियौ। नाम पर मत जाइए, चीज देखिए। कपड़ा धोलासँ सिकुड़ि तऽ नहि जेतै? कपड़ा धुलाई में सिकुड़ तो नहीं जाएगा? कनी गरम शॉल देखाउ। जरा गरम शॉल दिखाइए। सादा कि कढ़ाई वाला? सादा या कढ़ाई वाला? पुरुष सभक जींस, ट्राउजर, कॉडराय पैंट देखाउ। लड़का सभक जींस, ट्राउजर, कॉडराय पैंट देखाउ। लड़कों की जीन्स, ट्राउजर, कॉटराई पैंट दिखाइए। किताबक दोकान पर। पुस्तकों की दुकान पर। अहाँ लग खाली किताबे अछि वा पत्र पत्रिका सेहो सब भेटतै? आपके यहाँ क्या सिर्फ पुस्तकें ही हैं या पत्र पत्रिकाएं भी मिलेंगी? हम दुनू तरहक किताब बेचैत छी। हम दुनू तरहक पोथी बेचैत छी। हम दोनों प्रकार की पुस्तकें बेचते हैं। हम दोनों प्रकार की किताबें बेचते हैं। पिछला हफ्ता के रोजगार समाचारक अंक भेटतै? पिछले हफ्ते के रोजगार समाचार का अंक मिलेगा? की आजकल के नव अंक आबि गेल छै? क्या आजकल का नया अंक आ गया है? अहाँ लग बाल भारती अछि? अहाँ लग बाल भारती अछि? आपके पास बाल भारती है? की अहाँ लग रामचरितमानस भेटतै? क्या आपके यहाँ रामचरित मानस मिलेगा? कोन आकारक चाही? कौन से आकार का चाहिए? मझौल आकारक, टीका सहित चाही। मंझले आकार का, टीका सहित चाहिए। एखन ई उपलब्ध नहि अछि। पैघ आकारक मूल किताब चाही तऽ देखाबी। इस समय ये उपलब्ध नहीं है। बड़े आकार की मूल पुस्तक चाहिए तो दिखाऊं? की अहाँ लग केंद्रीय हिंदी निदेशालयक हिंदी सीडी भेटतै? क्या आपके यहाँ केंद्रीय हिंदी निदेशालय की हिंदी सीडी मिलेगी? की ई किताब पेपर बैक मे सेहो भेटतै? क्या ये पुस्तक पेपर बैक में भी मिल जाएगी? अहाँ ओतय मैथिली के कोन कोन पत्रिका सब अछि? आपके यहाँ मैथिली की कौन कौन सी पत्रिकाएं हैं? मिथिला दर्पण, कर्णकलश, मैथिली प्रवाहिका आ घर बाहर अछि। मिथिला दर्पण, कर्ण कलश, मैथिल प्रवाहिका और घर बाहर है। अहाँ एहि पर कतेक छूट दैत छियै? आप इन पर कितनी छूट देते हैं? घड़ी साजक दोकान पर। घड़ी सास की दुकान पर। घड़ी अपने आप बंद भऽ गेलै, कनि देखबै? घड़ी औचक बंद भऽ गेलै, कनि देखबै? घड़ी अचानक बंद हो गई है, जरा देखेंगे? घड़ी के ठीक करेबाक छै। घड़ी ठीक करवानी है। घड़ी कनि आगाँ चलि रहल छै। घड़ी थोड़ी तेज चल रही है। की अहाँ ओतय एच.एम.टी के घड़ी भेटतै? क्या आपके यहाँ एच.एम.टी की घड़ी मिलेगी? घड़ी के सेल खराब भऽ गेल छै। घड़ी का सेल खराब हो गया है। घड़ी के काँच बदलि दियौ। घड़ी के डायल बदलि दियौ। घड़ी का कांच बदल दीजिए। घड़ी का डायल बदल दीजिए। हमरा एकटा नव पट्टा चाही। हमरा एकटा नव स्ट्रेप चाही। मुझे एक नया पट्टा चाहिए। मुझे एक नया स्ट्रैप चाहिए। एहि देवार घड़ी के गारंटी कतेक छै? एहि देवार घड़ी के गारंटी कतेक छै? इस दीवार घड़ी की गारंटी कितनी है? ई घड़ी देशी छै? ई घड़ी विदेशी छै? ये घड़ी देशी है? ये घड़ी विदेशी है? की घड़ी के चाभी देबऽ पड़तै? की घड़ी के कुंजी देबऽ पड़तै? क्या घड़ी को चाबी देनी पड़ेगी? नहि, ई घड़ी बैटरीसँ चलैत छै। नहीं, ये घड़ी बैटरी से चलती है। हाथक घड़ी के किछु नव मॉडल देखायब। हाथ की घड़ी के कुछ नए मॉडल दिखाएंगे? हँ, हमरा ओतय बड्ड नव नव किस्मक घड़ी अछि। हमरा ओतय बड़ नव नव किस्मक घड़ी अछि। हाँ, ये देखिए, बहुत सी नई घड़ियां हैं। ई घड़ी हमरा बड्ड पसिन पड़ल। एकर दाम की छै? ये घड़ी मुझे बहुत पसंद आई है। इसका दाम क्या है? बेसी नहि, मात्र 250 टाका। ज्यादा नहीं, सिर्फ 250 रुपए। की घड़ी के कोनो गारंटी सेहो छै? क्या घड़ी की कोई गारंटी भी है? हँ, कंपनी एक बरखक गारंटी कार्ड दै छै। हाँ, कंपनी एक वर्ष का गारंटी कार्ड देती है। बेस, तखन ई घड़ी दऽ दिअ। ठीक है, तो ये घड़ी दे दीजिए। बाजार मे। बाजार में। नौकरक संग। नौकर के साथ। एतऽ आ, एतऽ आबऽ, एम्हर आबै, एम्हर आबऽ। यहाँ आओ। कहू, बाजू। कहिए। बाजारसँ किछु तरकारी लऽ आबऽ। हाटसँ किछु तरकारी लऽ आबऽ। पेठियासँ किछु तरकारी लऽ आबऽ। बाजार से कुछ सब्जी ले आओ। की सब लाबऽ के पड़तै? की सब आनऽ के हेतै? क्या क्या लाना होगा? आलू, परोड़, कोबी, पियाज आ आदि लबिहे। आलू, परोड़, कोबी, पियाज आ आदि लबिहक। आलू, परवल, गोभी, प्याज और अदरक लाना। कोन बाजारसँ लाउ? किस बाजार से लाऊं? पेठियासँ लऽ आबऽ। पेठियासँ लऽ आ। हाट से ले आओ। बेस, ओहिठामसँ लऽ अबै छी। ठीक है, वहीं से लाऊंगा। हमरा भिनसरे 5 बजे उठा दिहें। हमरा भिनसरे 5 बजे उठा दिहऽ। मुझे सवेरे 5 बजे जगा देना। चिट्ठीके लेटर बॉक्समे खसा कऽ आ। चिट्ठीके लेटर बॉक्समे खसा कऽ आबऽ। चिट्ठी को लेटर बॉक्स में डाल आओ। कपड़ा लत्ता नीकसँ धोबिहें। कपड़ा लत्ता नीकसँ धोबिहऽ। कपड़े अच्छी तरह धोना। चाह बना। चाह बनो। चाह बनाबऽ। चाय बनाओ। चीनी बेसी नहि दिहे। चीनी बेसी नहि दिहऽ। चीनी अधिक मत डालना। की भोजन बनि चुकल अछि? की भोजन तैयार अछि? क्या खाना बन गया है? वर्मा जी के ई चेक दऽ अबहुन। वर्मा जी को ये चेक दे आओ। की आइ तोँ घरके साफ सुथरा नहि केलहक? की आइ तोँ घरके झाड़ू बहारू नहि केलहिक? क्या तुमने आज घर की सफाई नहीं की? कुर्सी टेबुल पोछि दही। कुर्सी टेबुल पोछि दहक। कुर्सी मेज पोंछ दो। पर्दा झीक दही। पर्दा झीक दहक। पर्दा खींच दो। बिछौन लगा दही। बिछौन लगा दहक। बिस्तर लगा दो। चादर बदलि दही। चादर बदलि दहक। चादर बदल दो। एकटा साफ गमछा दे। एकटा धोल तौनी दे। एक साफ तौलिया दो। टेलीफोन, मोबाइल फोन पर गपशप। टेलीफोन, मोबाइल फोन पर बातचीत। हमर फोन खराब छै। मेरा फोन खराब है। कृपा करि कऽ शिकायत लिख लिअ। कष्ट करि कऽ शिकायत लिख लिअ। कृपया शिकायत लिख लीजिए। कनि शीघ्र नीक करबाके व्यवस्था करबै। जरा जल्दी ठीक करने की व्यवस्था कीजिएगा। नई दिल्ली रेल स्टेशनक पूछताछ कार्यालयक फोन नंबर की छै? नई दिल्ली रेलवे स्टेशन के पूछताछ कार्यालय का फोन नंबर क्या है? कनी नंबर मिला दिअ। जरा नंबर मिला दीजिए। लाइन खाली नहि छै। लाइन खाली नहीं है। कनी प्रतीक्षा करू। थोड़ी प्रतीक्षा करें। हेलो, की प्रोफेसर मंडल घर पर छथि? हेलो, क्या प्रोफेसर मंडल घर पर हैं? अहाँ के बाजि रहल छी? अपने के बाजि रहल छी? आप कौन बोल रहे हैं? आप कौन बोल रही हैं? हम प्रोफेसर मंडल जी के शिष्य बाजि रहल छी। हम प्रोफेसर मंडल जी के शिष्या बाजि रहल छी। मैं प्रोफेसर मंडल जी का शिष्य बोल रहा हूँ। मैं प्रोफेसर मंडल जी की शिष्या बोल रही हूँ। अहाँ कतयसँ बाजि रहल छी? आप कहाँ से बोल रहे हैं? आप कहाँ से बोल रही हैं? हम एल एन एम यू सँ बाजि रहल छी। मैं एल एन एम you से बोल रहा हूँ। मैं एल एन एम you से बोल रही हूँ। की श्री वर्मा घरमे छथि? की श्रीमती वर्मा घरमे छथि? श्री वर्मा क्या घर पर हैं? श्रीमती वर्मा क्या घर पर हैं? हँ छथिन, कनी रुकू, ओ आबि रहल छथि। हाँ हैं, जरा रुकिए, वे आ रहे हैं। हाँ हैं, जरा रुकिए, वे आ रही हैं। हँ छथिन तऽ, मुदा कनी थमऽ पड़त। हाँ हैं, पर जरा प्रतीक्षा करें। हँ छथिन तऽ, मुदा अपने आध घंटा के बाद फोन करब। हाँ हैं, लेकिन आप आधे घंटे बाद फोन कीजिएगा। नहि, ओ घर पर नहि छथिन। नहि, ओ घरमे नहि छथिन। नहीं, वे घर पर नहीं हैं। तखन फेर अहाँ कहू जे हम कतेक बजे फोन करी। तो फिर आप बताइए, मैं कितने बजे फोन करूं? ओ साँझ 6 बजे के बाद अहाँके फोन पर भेट सकैत छथि। ओ साँझ 6 बजे के बाद अपनेके फोन पर भेट सकैत छथि। वे शाम 6 बजे के बाद आपको फोन पर मिल सकेंगे। की हमरा हुनक मोबाइल फोनक नंबर भेट सकैत अछि? क्या मुझे उनके मोबाइल फोन का नंबर मिल सकेगा? हँ, लिअ। हाँ, लीजिए। नहि, ओ मोबाइल फोन नहि रखैत छथि। ओ मोबाइल के व्यवहार नहि करैत छथि। नहीं, वे मोबाइल फोन का प्रयोग नहीं करते हैं। नहीं, वे मोबाइल फोन का इस्तेमाल नहीं करते हैं। हेलो, कृपया हमरा एल एम एन यू के मैथिली विभागाध्यक्षक फोन नंबर दऽ दिअ। हेलो, कृपया मुझे एल एम एन you के मैथिली विभाग अध्यक्ष का फोन नंबर दे दें। की नेहाजी घर पर छथिन? क्या नेहा जी घर पर हैं? नहि, ओ घर पर नहि छथि। नहीं, वे घर पर नहीं हैं। की हुनका ई खबरि दऽ देबै? की हुनका ई सूचना दऽ देबनि? क्या उन्हें ये खबर दे देंगे? कृपया हुनका हमरा फोन करय लेल कहबनि। कृपया उन्हें फोन करने के लिए कहिए। अपनेक बड़ धन्यवाद। अहाँके बड़ धन्यवाद। आपका बहुत बहुत धन्यवाद। जूता बनबयवला मोची के संग। मोची के साथ। जूता सब पर पॉलिश करि दहक। जूता सब पर पॉलिश करि दे। जूतों पर पॉलिश कर दो। नीक जकाँ पॉलिश करिहें। नीक जकाँ पॉलिश करिह। अच्छी तरह पॉलिश करना। जूता के तल्ली लगबेबाक अछि। जूते का तला लगवाना है। चप्पल के अंगूठा टूटि गेल छै, सी दही। चप्पल के अंगूठा टूटि गेल छै, सी दहक। चप्पल का अंगूठा टूट गया है, सिल दो। सिलाई करि दहक। सिलाई करि दही। सिलाई कर दो। जूता में काँटी नहि लगबिहक। जूता में काँटी नहि लगबिहे। जूतों में कील मत लगाना। तोरा लग कारी फित्ता छै? तोरा लग कारी फित्ता छौ? तुम्हारे पास काले तस्मे हैं? जूता पर क्रीम पॉलिश करि दहक। जूतों पर क्रीम पॉलिश कर दो। कोल्हापुरी चप्पल के पॉलिश कराबऽ के कतेक लगतै? कोल्हापुरी चप्पल की पॉलिश कराने का कितना होगा? 15 टाका। 15 टाका। 15 रुपए। खूब चमका दही। खूब चमका दहक। खूब चमका दो। की तोरा लग नीक सोल छ? की तोरा लग नीक सोल हेतऽ? क्या तुम्हारे पास अच्छा सोल है? एहि चप्पल के सोल लगेबा के कतेक पाइ हेतै? इस चप्पल के सोल लगाने के कितने पैसे होंगे? 2 सोल के मिला कऽ 30 टाका। 2 सोल को मिलाकर 30 रुपए। बेसी छै, कनी कम करहक। ज्यादा है, कुछ कम करो। 28 टाका दऽ दिअ बहिन जी। 28 टाका दऽ दिअ बहिनी। 28 रुपए दे दो बहन जी। नहि, 25 टाका में करहक। नहीं, 25 रुपए में कर दो। धोबिया के संग। धोबी के साथ। सबटा कपड़ा गनि ले। सारे कपड़े गिन लो। कपड़ा के स्त्री के की लैत छहक? कपड़े की इस्त्री करने का क्या लेते हो? 2 टाका साहब। 2 टाका श्रीमान। 2 टका मालिक। 2 रुपये साहब। एहि सलवार कुर्ता के रंग छूटै छै, एकरा अलग सँ धोबिहऽ। एहि सलवार कुर्ता के रंग छूटै छै, एकरा फराक सँ धोबिहऽ। इस सलवार कमीज का रंग छूटता है, इसे अलग से धोना। गरम इस्त्री टेरीकॉटक कमीज पर जुनि लगबिहक। टेरीकॉट की कमीज पर गरम इस्त्री मत लगाना। नीक जकाँ इस्त्री करिहक। अच्छी तरह से इस्त्री करना। कमीज अंगा सब पर नीक जकाँ कलफ चढ़बिहक। कमीजों पर अच्छी तरह से कलफ चढ़ाना। कमीज सँ चाहक दाग छोड़ा दिहक। कमीज से चाय के दाग छुड़ा देना। कपड़ा धोबैत काल बुटाम नहि तोड़ि दिहक। कपड़े धोते समय बटन न तोड़ देना। कते दिनक बाद कपड़ा देबहक? कते दिन में कपड़ा देबहक? कपड़े कितने दिन बाद दोगे? अगिला रवि कऽ आनि देब। अगले रविवार को ला दूंगा। कनि जल्दी दऽ देबहक तऽ नीके रहितै। जरा जल्दी दे दो तो अच्छा रहेगा। की तोँ सब कपड़ा नीकसँ गानि कऽ नहि अनलहक? क्या तुम सारे कपड़े ठीक से गिनकर नहीं लाए? एकटा तौलिया आ एकटा पैंट कमै छै। एकटा गमछा आ एकटा पैंट कमै छै। एक तौलिया और एक पैंट कम है। नहि मैडम जी, एक बेर फेरसँ गनि लिअ, सभटा आनने छी। नहि दाइ, एक बेर फेरसँ गनि लिअ, सभटा आनने छी। नहि माय जी, एक बेर फेरसँ गनि लिअ, सभटा आनने छी। नहीं मैडम जी, एक बार फिर से गिन लो, सब ले आया हूँ। हँ हँ, सब ठीक छै। गिनबामे त्रुटि भऽ गेल छल, माफ करिहक। हाँ हाँ, सब ठीक है। गिनने में गलती हो गई थी, माफ करना। सब मिला कऽ कतेक भेलै? कुल कितने हुए? धोती तऽ तोँ एकदमे फाड़ि देलहक। धोती तो तुमने एकदम फाड़ दी है। लॉन्ड्रीमे। लॉन्ड्री में। अहाँ घरमे धोल कपड़ा सब पर सेहो इस्त्री करैत छी? क्या आप घर पर धोए कपड़ों पर भी इस्त्री करते हैं? हँ, करैत छी। जी हाँ, करते हैं। इस्त्री करबाके की लैत छियै? इस्त्री करने का क्या लेते हैं? की इस्त्री करबाके अछि? की इस्त्री करबाके अछि? की इस्त्री करेबै? क्या इस्त्री कराएंगे? सलवार कुर्ता, पैंट, नुआ, शर्ट। सलवार, कुर्ता, पैंट, साड़ी, शर्ट। कमीज इस्त्री करेबाक कतेक लेबै? कमीज इस्त्री कराने का कितना लेंगे? एक सलवार कुर्ता, पैंट, शर्ट, कमीज इस्त्री करेबाक 2 टका आ साड़ी के 10 टका। एक सलवार, कुर्ता, पैंट, शर्ट, कमीज इस्त्री कराने के 2 रुपए और साड़ी का 10 रुपए। सिल्कक नुआ के धोबा आ इस्त्री करबा के की लगतै? सिल्क की साड़ी के धोने और इस्त्री करने का क्या लगेगा? सिल्कक नुआ धोबा आ इस्त्री के 70 टका लागत। सिल्क की साड़ी धोने और इस्त्री के 70 रुपए लगेंगे। सूट के धोबा के आ इस्त्री करबा के 50 टाका लागत। सूट को धोने और इस्त्री करने के 50 रुपए लगेंगे। कोट के आस्तीन के रफू करेबाक अछि। कोट की आस्तीन रफू करवानी है। हँ, करि देब, 10 टका हैत। हँ, करि देब, 10 टका लागत। हाँ, कर देंगे, 10 रुपए होंगे। लॉन्ड्री कतेक बजे धरि खुजल रहतै? लॉन्ड्री कितने बजे तक खुली रहेगी? 8 बजे राति धरि खुजल रहतै। रात 8 बजे तक खुली रहेगी। की आइ साँझ धरि कपड़ा भेट जेतै? क्या आज शाम तक कपड़े मिल जाएंगे? साँझ धरि भेट जायत, मुदा डबल चार्ज देबऽ के पड़त। शाम तक मिल जाएंगे, किंतु डबल चार्ज देना होगा। एकरा रंगवा के छै। एकरा रंगवा के छैक। इसको रंगना है। रंगवा में कतेक समय लगतै? रंगने में कितना समय लगेगा? करीब एक हफ्ता तऽ लगिए जायत। करीब एक सप्ताह लग जाएगा। हम एकरा अर्जेंट धोलाबऽ चाहैत छी। मैं इसे अर्जेंट धुलवाना चाहता हूँ। मैं इसे अर्जेंट धुलवाना चाहती हूँ। की ई दाग निकलि जेतै? क्या ये दाग निकल जाएगा? हँ, निकालि देबै। हाँ, निकाल देंगे। नहि, एहिसँ कपड़ा कमजोर भऽ जेतै। नहीं, इससे कपड़ा कमजोर हो जाएगा। नहि, एहिसँ कपड़ा कमजोर भऽ जेतै। नहीं, इससे कपड़ा कमजोर हो जाएगा। पैंट पर नीकसँ इस्त्री नहि भेल छै। पैंट पर ठीक से इस्त्री नहीं हुई है। बेस, ठीक कऽ देब। अच्छा, ठीक कर देंगे। ई दाग कोना रहि गेलै? ये दाग कैसे रह गया? नीकसँ निकललै नहि, फेरसँ कोशिश करि कऽ देखबै। ठीक से निकला नहीं, फिर कोशिश करके देखेंगे। ध्यान राखब, कपड़ा हमरा समय पर भेट जेबाक चाही। ध्यान रखिए, कपड़े हमें समय पर मिल जाने चाहिए। बैंक में। बैंक में। हमरा 100 डॉलर भारतीय मुद्रामे बदलवेबाक अछि। मुझे 100 डॉलर भारतीय मुद्रा में बदलवाने हैं। ई चेक कोन काउंटर पर देबाक पड़तै? ई चेक कोन काउंटर पर देबाक हेतै? ये चेक किस काउंटर पर देना होगा? एहिठाम दऽ सकैत छी। अहूठाम दऽ सकैत छी। यहाँ दे सकते हैं। हम नव खाता खोलऽ चाहैत छी। की करऽ पड़तै? मैं नया खाता खोलना चाहता हूँ। क्या करना होगा? मैं नया खाता खोलना चाहती हूँ। क्या करना होगा? ई फारम भरि कऽ लऽ आउ। संगमे एकटा फोटो सेहो देबऽ पड़त। ये फार्म भरकर ले आइए। साथ में एक फोटो भी देनी होगी। बचत खाता 500 टाका जमा कराइए कऽ खोलल जा सकैत अछि। बचत खाता 500 रुपए जमा करने से ही खोला जा सकता है। हमरा किछु 10 टाका के नोट दिअ। मुझे कुछ 10 रुपए के नोट दीजिए। क्षमा करब, हमरा लग 10 टकही नहि अछि। क्षमा कीजिएगा, हमारे पास 10 रुपए के नोट नहीं हैं। हम मैनेजरसँ भेंट करऽ चाहैत छी। मैं मैनेजर से मिलना चाहता हूँ। मैं मैनेजर से मिलना चाहती हूँ। की लहेरियासरायमे अहाँके कोनो शाखा अछि? क्या लहेरिया सराय में आपकी कोई शाखा है? हमर बैंक ड्राफ्ट हेरा गेल अछि। हमरा एकरा लेल की करऽ पड़तै? कृपा करि कऽ बताओल जाय। मेरा बैंक ड्राफ्ट खो गया है। मुझे इसके लिए क्या करना होगा? कृपया बताएंगे? हमर चेकबुक सठि गेल अछि। हमरा नव चेकबुक चाही। मेरी चेक बुक समाप्त हो गई है। मुझे नई चेक बुक चाहिए। हम पछिला हप्ता 1000 टाकाक चेक जमा कयने छलहुँ। पैसा आबि गेलै की? हम पछिला हप्ता 1000 टाकाके चेक जमा कयने छलहुँ। टाका आबि गेलै की? मैंने पिछले हफ्ते 1000 रुपए का चेक जमा किया था। क्या पैसे आ गए हैं? की चेक के पाछा हस्ताक्षर करि दिअ? की चेक के पाछा दस्तखत करि दिअ? क्या चेक के पीछे हस्ताक्षर कर दूं? हम 1000 टाकाके ड्राफ्ट बनाबऽ चाहैत छी। मैं 1000 रुपए का ड्राफ्ट बनवाना चाहती हूँ। ई फारम भरि कऽ नगदी काउंटर पर जमा करबा दियौ। ये फार्म भरकर नकदी काउंटर पर जमा करवा दें। ड्राफ्ट कतेक कालमे तैयार भऽ जेतै? ड्राफ्ट कितनी देर में तैयार होगा? करीब आध घंटा लागि जेतै। लगभग आधा घंटा लग जाएगा। ई नोट नीक नहि छै। एकरा बदलि दियौ। ये नोट ठीक नहीं है। इसे बदल दीजिए। की अहाँके बैंक जीवन बीमा के किस्त स्वीकार करैत अछि? क्या आपका बैंक जीवन बीमा की किश्त स्वीकार करता है? बिजली पानि के बिल कतऽ जमा होइत छैक? बिजली पानी का बिल कहाँ जमा होता है? टाका जमा करेबाक प्रविष्टि हमरा अपन पासबुकमे करेबाक अछि। रुपए जमा होने की मुझे अपनी पासबुक में प्रविष्टि करवानी है। की हम अपन सावधि जमा राशिके एखन लऽ सकैत छी? क्या मैं अपनी सावधि जमा राशि को अभी प्राप्त कर सकता हूँ? क्या मैं अपनी सावधि जमा राशि को अभी प्राप्त कर सकती हूँ? अवधि पूर्ण नहि भेल छै, ताहि लेल किछु कम टाका भेटत। समय पूर्ण नहि भेल छै, ताहि लेल किछु कम टाका भेटत। समय पूरा नहीं हुआ है, इसलिए कुछ रुपए कम मिलेंगे। सीमा शुल्क कार्यालयमे। सीमा शुल्क कार्यालय में। अहाँ लग शुल्क देबा योग्य कोन कोन वस्तु सब अछि? आपके पास शुल्क देने योग्य क्या क्या वस्तुएं हैं? हमरा लग शुल्क देबा योग्य किछु नहि अछि। मेरे पास शुल्क देने योग्य कुछ नहीं है। अहाँके पासपोर्ट कतऽ अछि? आपका पासपोर्ट कहाँ है? ई अछि हमर पासपोर्ट। ये है मेरा पासपोर्ट। विदेशी मुद्रा कतऽ बदलल जाइ छै? विदेशी मुद्रा कतय उथला कयल जाइ छै? विदेशी मुद्रा कहाँ बदली जाती है? हम कतेक पाइ अपना संग लऽ जा सकैत छी? हम कतेक टाका अपना संग लऽ जा सकैत छी? मैं कितना पैसा अपने साथ ले जा सकता हूँ? मैं कितना पैसा अपने साथ ले जा सकती हूँ? अहाँ बैंकॉकमे 15 डॉलर प्रतिदिनक हिसाबसँ अपना संग लऽ जा सकैत छी। आप बैंकॉक में 15 डॉलर प्रतिदिन के हिसाब से अपने साथ ले जा सकते हैं। कोन कोन चीज पर सीमा शुल्क लागै छै? किन किन चीजों पर सीमा शुल्क लगता है? दैनंदिन व्यवहारक वस्तु के छोड़ि सबटा चीज पर सीमा शुल्क लागत। रोजाना के उपयोग के अलावा सभी वस्तुओं पर सीमा शुल्क लगेगा। अहाँ लग ओकर कोनो चिट्ठा अछि? अहाँ लग ओकर कोनो सूची अछि? आपके पास उसकी कोई तालिका है? आपके पास उसकी कोई सूची है? हँ, हमरा लग ओकर सूची अछि। हँ, हमरा लग ओकर चिट्ठा अछि। हाँ, हमारे पास उसकी सूची है। कृपा करि कऽ हमरो सूची के एक प्रति दऽ दिअ। कृपया मुझे सूची की एक प्रति दे दीजिए। की अहाँ लग घोषणा प्रपत्र अछि? क्या आपके पास घोषणा प्रपत्र है? हमरा एकटा घोषणा प्रपत्र दऽ दिअ। मुझे एक घोषणा प्रपत्र दीजिए। विश्वविद्यालयमे। विश्वविद्यालय में। विश्वविद्यालयक हिंदी विभाग केम्हर छै? विश्वविद्यालयक हिंदी विभाग किम्हर छै? विश्वविद्यालय का हिंदी विभाग किधर है? सोझा जा कऽ दायाँ कात। सीधे जाकर दाहिनी ओर। की ई हिंदी विभाग छै? क्या ये हिंदी विभाग है? अहाँके की चाही? आपको क्या चाहिए? हमरा प्रवेश पत्र चाही। मुझे प्रवेश प्रपत्र चाहिए। हमरा प्रवेश पत्र चाही। मुझे प्रवेश प्रपत्र चाहिए। हिमालय छात्रावास किम्हर छै? हिमालय छात्रावास किधर है? ओतय अहाँके केकरासँ भेंट करबाके अछि? वहाँ आपको किससे मिलना है? हमर भाय छात्रावासमे रहैत अछि। मेरा भाई छात्रावास में रहता है। की एहिठाम स्त्रीगण सभक लेल फराक छात्रावास छै? की एहिठाम बालिका सभक लेल फराक छात्रावास छै? क्या यहाँ लड़कियों के लिए अलग छात्रावास है? की एहिठाम स्त्रीगण सभक लेल फराक छात्रावास छै? की एहिठाम बालिका सभ लेल फराक छात्रावास छै? क्या यहाँ लड़कियों के लिए अलग छात्रावास है? विभागक अध्यक्ष के छथि? विभाग के अध्यक्ष कौन हैं? पुस्तकालय किम्हर छै? पुस्तकालय किधर है? की अहाँक विभागक पुस्तकालय फराक अछि? की अपनेक विभागक पुस्तकालय फराक अछि? क्या आपके विभाग का पुस्तकालय अलग है? अहाँ स्नातक पाठ्यक्रममे कोन कोन विषय लेबऽ चाहैत छी? आप स्नातक पाठ्यक्रम में कौन कौन से विषय लेना चाहते हैं? आप स्नातक पाठ्यक्रम में कौन कौन से विषय लेना चाहती हैं? विश्वविद्यालयक गर्मी छुट्टी कहियासँ प्रारंभ हेतै? विश्वविद्यालय की गर्मी की छुट्टियां कब शुरू होंगी? पुस्तकालयमे, ग्रंथालयमे। पुस्तकालय में। हमरा पुस्तकालय के वार्षिक सदस्यता लेबाक के अछि। कतेक शुल्क भरय पड़तै? मुझे पुस्तकालय की वार्षिक सदस्यता प्राप्त करनी है। कितना शुल्क भरना होगा? वार्षिक शुल्क 500 टाका छै। सालाना शुल्क 500 टाका छै। वार्षिक शुल्क 500 रुपये है। पुस्तकालय के सदस्यता शुल्क कतय भरय पड़तै? पुस्तकालय का सदस्यता शुल्क कहाँ भरना होगा? अहाँ ओतय कोन कोन विषयक किताब अछि? अहाँ ओतय कोन कोन विषयक पोथी अछि? आपके यहाँ किन किन विषयों की किताबें हैं? पढ़बाक लेल एक बेरमे कतेक किताब लऽ सकैत छी एतयसँ? एक बेरमे कतेक किताब पढ़बाक लेल लऽ सकैत छी एतयसँ? यहाँ से पढ़ने के लिए एक बार में कितनी किताबें ले सकते हैं? एक बेरमे एकेटा किताब भेटत। पीएचडी के छात्र 5टा किताब लऽ सकैत छथि। एक बार में एक ही किताब मिलेगी। पीएचडी के छात्र 5 किताबें ले सकते हैं। कतेक किताब घर लऽ जा सकैत छी? कितनी किताबें घर ले जा सकते हैं? एकेटा बस। पीएचडी के विद्यार्थी 2टा किताब लऽ जा सकैत छथि। सिर्फ एक। पीएचडी के विद्यार्थी 2 किताबें ले जा सकते हैं। हमरा मैथिली हिंदी मैथिली शब्दकोश चाही। मुझे मैथिली हिंदी मैथिली शब्दकोश चाहिए। एतय किताब लेखकक नामानुसारे राखल छै वा किताबक नामानुसारे? यहाँ किताबें लेखकों के नामानुसार रखी हैं या किताबों के नामानुसार? दुनू तरहें, दुनू प्रकारें। दोनों तरीकों से। सोझा राखल ड्रॉरसँ किताबक नामानुसार वा लेखकक नामानुसार कार्ड ताकू आ ओहि परक नंबर एहि पर्ची पर लिखि कऽ आनू। हम किताब ताकि कऽ आनि देब। सामने रखे ड्रॉअर में से पुस्तकों के नामानुसार या लेखकों के नामानुसार कार्ड ढूंढिए और उस पर का नंबर इस पर्ची पर लिख कर लाइए। हम पुस्तक ढूंढकर ला देंगे। पर्यटन कार्यालय में। पर्यटन कार्यालय में। की एहिठाम शहर घुमाबय लेल गाइड भेटतै? क्या यहाँ शहर घुमाने के लिए गाइड मिलेगा? हँ भेटत, मुदा ओकरा टाका देबऽ पड़त। हँ भेटत, मुदा ओकरा शुल्क देबऽ पड़त। हाँ मिलेगा, मगर उसे पैसे देने पड़ेंगे। की अहाँ लग गाइड बुक भेटतै? क्या आपके पास गाइड बुक मिल जाएगी? हमरा खाली दरभंगा देखबाक अछि। ओकरा लेल कतेक पाइ देबऽ पड़तै? हमरा खाली दरभंगा देखबाक अछि। ओकरा लेल कतेक टाका देबऽ पड़तै? मुझे सिर्फ दरभंगा देखना है। उसके लिए कितना पैसा देना पड़ेगा? 4 घंटा के 100 टाका। 4 घंटे का 100 रुपए। गाइड, ई केकर मूर्ति छै? गाइड, ये किसकी मूर्ति है? ई महाराजाधिराज रामेश्वर सिंहक संगमरमर सँ बनल आदमकद प्रतिमा छै। ये महाराजा अधिराज रामेश्वर सिंह की संगमरमर से निर्मित आदमकद प्रतिमा है। ई नरगौना पैलेस छै, जतय सम्प्रति ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय के स्नातकोत्तर केंद्र अछि। ये नरगौना पैलेस है, जहां वर्तमान में ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय का स्नातकोत्तर केंद्र है। ई चंद्रधारी संग्रहालय अछि जतय अनेक दुर्लभ चीज वस्तु राखल अछि। ये चंद्रधारी संग्रहालय है, जहां अनेक दुर्लभ वस्तुएं रखी हुई हैं। ई महाराजाधिराज लक्ष्मीश्वर सिंह संग्रहालय अछि। ये महाराजा अधिराज लक्ष्मीश्वर सिंह संग्रहालय है। विद्यापति के जन्मस्थान बिस्फी एहिठाम सँ किछुए दूरी पर अछि। विद्यापति का जन्म स्थान बिस्पी यहाँ से कुछ ही दूरी पर है। प्रसिद्ध गप्पी गोनू झा के जन्मस्थल सेहो एहिठाम सँ लगीचे छै। प्रसिद्ध गप्पी गोनू झा का जन्मस्थल भी यहाँ से पास ही है। कमतौल प्रखंड में अहिल्या स्थान छै। कमतोल प्रखंड में अहिल्या स्थान है। ओहिठाम लगे पास में गौतम मुनि के आश्रम सेहो छैन्ह। वहीं पर पास में ही गौतम मुनि का आश्रम भी है। सीता जी के जन्मस्थल सीतामढ़ी सेहो एहिठाम सँ लगे छै। सीता जी का जन्मस्थल सीतामढ़ी वह भी यहाँ से कुछ ही दूरी पर है। सीता जी के जन्मस्थल सीतामढ़ी सेहो एहिठाम सँ लगे छै। सीता जी का जन्मस्थल सीतामढ़ी वो भी यहाँ से कुछ ही दूरी पर है। याज्ञवल्क्य राजा जनक के दरबारक एक गोट महान पंडित छलाह। याज्ञवल्क्य राजा जनक के दरबार के एक महान पंडित थे। आदि शंकराचार्य के मंडन मिश्रक अर्धांगिनी भारती मिथिले में शास्त्रास्त्र में हरौने छलीह। आदि शंकराचार्य के मंडन मिश्रक अर्धांगिनी भारती मिथिले में शास्त्रास्त्र में पराजित कयने छलीह। आदि शंकराचार्य को मंडन मिश्र की पत्नी भारती ने मिथिला में ही शास्त्रार्थ में पराजित किया था। जनकपुर सेहो एहिठाम सँ लग छै। जनकपुर भी यहाँ से पास है। की हम जनकपुर सँ एक दिन में आपस भऽ सकैत छी? क्या हम जनकपुर से एक दिन में वापस हो सकते हैं? हाँ, टैक्सी सँ जँ एकदम प्रातःकाल जाइ तऽ। हाँ, टैक्सी से एकदम प्रातःकाल जाएं तो। मुदा ओहिठाम एक दिन ठहरनाइ उचित रहत। लेकिन वहाँ एक दिन ठहरना उचित रहेगा। ओतऽ लग पास देखबा के बड़ स्थान छै। वहाँ आसपास देखने की बहुत सी जगह हैं। वहाँ आसपास देखने के बहुत से स्थान हैं। ट्रेन जाइ छै एतऽ सँ? ट्रेन जाती है यहाँ से? हाँ, ट्रेन राजनगर धरि जाइ छै। हाँ, ट्रेन राजनगर तक जाती है। डाक व तार घर में। डाक व तार घर में। एतऽ लग में कोनो डाकघर छै? यहाँ पास में कोई डाकघर है? जी हाँ, अगिला सड़कक मोड़ पर छै। जी हाँ, अगली सड़क के मोड़ पर है। टेलीग्राफक ऑफिस किम्हर छै? टेलीग्राफक ऑफिस केम्हर छै? टेलीग्राफ ऑफिस किधर है? तार घर के लेल अहाँके बेला जाय पड़त। तार घर के लिए आपको बेला जाना पड़ेगा। की डाकघर एहि समय खुजल भेटतै? की तार घर एहि समय खुजल भेटतै? क्या डाकघर इस समय खुला मिलेगा? क्या तार घर इस समय खुला मिलेगा? हाँ हाँ, डाकघर भिनसरे 10 बजे खुलि जाइ छै। जी हाँ, डाकघर प्रातः 10 बजे खुल जाता है। डाकघर कखन धरि खुजल रहै छै? डाकघर कब तक खुला रहेगा? डाकघर 4 बजे साँझ धरि खुजल रहै छै। डाकघर शाम 4 बजे तक खुला रहेगा। तार घर कतेक बजे धरि खुजल रहै छै? तार घर कितने बजे तक खुला रहता है? तार घर 24 घंटा खुजल रहै छै। तार घर 24 घंटे खुला रहता है। छुट्टी के दिन की कोनो डाकघर खुजल भेटतै? छुट्टी के दिन क्या कोई डाकघर खुला मिलेगा? नहि नहि, अहाँके डाकघर खुजल नहि भेटत। नहीं नहीं, आपको डाकघर खुला नहीं मिलेगा। हमरा 2टा पोस्टकार्ड दऽ दिअ। हमरा 2टा अंतर्देशीय दऽ दिअ। हमरा 2टा लिफाफा दऽ दिअ। मुझे 2 पोस्टकार्ड दीजिए। मुझे 2 अंतर्देशीय दीजिए। मुझे 2 लिफाफे दीजिए। हमरा 1-1 टाका के 2टा टिकस दिअ। हमरा 2टा रसीदी टिकट दिअ। मुझे 1-1 रुपए के 2 टिकट दीजिए। मुझे 2 रसीदी टिकट दीजिए। हमरा 1टा मनी ऑर्डर फार्म दिअ। मुझे 1 मनी ऑर्डर फॉर्म दीजिए। एहि चिट्ठी के रजिस्ट्री करेबा पर कतेक पाइ लगतै? इस चिट्ठी की रजिस्ट्री करने पर कितने पैसे लगेंगे? की एहिठाम सँ स्पीड पोस्ट पठाओल जा सकैत अछि? क्या यहाँ से स्पीड पोस्ट की सुविधा है? की एहिठाम सँ स्पीड पोस्ट के पठाओल जा सकैत अछि? क्या यहाँ से स्पीड पोस्ट की सुविधा है? तारसँ 100 टका पठेबा पर कतेक लगतै? तार से 100 रुपये भेजने पर कितने पैसे लगेंगे? तारसँ 100 टका पठेबा पर कतेक लगतै? तार से 100 रुपये भेजने पर कितने लगेंगे? नव वर्षक बधाई तारक कोड नंबर की छै? नव वर्ष के बधाई तार का कोड नंबर क्या है? की एहिठामसँ एस.टी.डी. फोन करबाक सुविधा छै? क्या यहाँ से एसटीडी फोन करने की सुविधा है? की लाइन भेटबामे विलम्ब हेतै? क्या लाइन मिलने में देरी होगी? नहि, कनिये कालमे लाइन भेट सकैत अछि। नहीं, थोड़ी देर में ही लाइन मिल सकती है। की पोस्टमास्टरक मार्फत हमर कोनो डाक आयल अछि? क्या पोस्ट मास्टर के मार्फत मेरी कोई डाक आई है? जी नहि, कोनो डाक नहि आयल अछि। जी नहीं, कोई डाक नहीं आई। एतयसँ अन्तिम डाक कतेक बजे निकलै छै? एतयसँ अन्तिम डाक कतेक बजे निकसै छै? यहाँ से अंतिम डाक कितने बजे निकलती है? की एतय पिन कोड वला चिट्ठी सभक फराक डिब्बा छै? क्या यहाँ पिन कोड वाली चिट्ठियों के लिए अलग डिब्बा है? जी हँ, बाहर जाहि पर क्यू लिखल छै अहाँ ओकर व्यवहार करि सकैत छी। जी हाँ, बाहर जिस पर क्यू लिखा है आप उसे इस्तेमाल कर सकते हैं। जी हाँ, बाहर जिस पर क्यू लिखा है आप उसे इस्तेमाल कर सकती हैं। पार्सल कतेक वजन धरिके पठाओल जा सकैत अछि? पार्सल कितने वजन तक का भेजा जा सकता है? एहि पार्सलक सील टूटल अछि। सील पर मोहर नहि लागल छै। एकरा सही करि कऽ आनू। इस पार्सल की सील टूटी है। सील पर मोहर नहीं लगी है। इसे ठीक करके ले आइए। एहि पार्सलक बीमा करेबाक छै। कतेक पाइ लगतै? इस पार्सल का बीमा कराना है। कितने पैसे लगेंगे? पोस्ट बॉक्स नंबर लेबा लेल की करय पड़तै? पोस्ट बॉक्स नंबर लेने के लिए क्या करना होगा? की एहिठाम राष्ट्रीय बचत पत्र भेटतै? क्या यहाँ राष्ट्रीय बचत पत्र मिलेगा? वार्तालाप, गपशप। वार्तालाप, बातचीत। सिनेमा घरमे। सिनेमा घर में। प्लाजा सिनेमा किम्हर छै? प्लाजा सिनेमा किधर है? सोझा जा कऽ बाम कातक मोड़ पर पूछि लेब। सीधे जा कऽ बाम कातक मोड़ पर पूछि लेब। सीधे जाकर बाईं ओर मोड़ पर पूछ लीजिए। अगेवा टिकस भेटबाके खिड़की कखन खुजतै? अग्रिम टिकट मिलने की खिड़की कब खुलेगी? हमरा बालकनी के एकटा टिकस दऽ दिअ। मुझे बालकनी का एक टिकट दीजिए। फिल्म कखन आरम्भ हेतै? फिल्म किस समय शुरू होगी? की ई सिनेमा घर वातानुकूलित छै? क्या ये सिनेमा घर वातानुकूलित है? रवि कऽ कतेक शो होइत छै? रवि कऽ कतेक शो होइत छै? रविवार को कितने शो होते हैं? की ई फिल्म अगिला हफ्ता सेहो चलतै? क्या ये फिल्म अगले हफ्ते भी चलेगी? की ई फिल्म अगिलका हफ्ता सेहो चलतै? क्या ये फिल्म अगले हफ्ते भी चलेगी? की दुपहरिया बादक शो मे धिया पुता सब जा सकैत अछि? क्या दोपहर बाद के शो में बच्चे जा सकते हैं? ई फिल्म खाली पैघ लोक लेल छै। ई फिल्म खाली वयस्कक लेल छै। ये फिल्म केवल वयस्कों के लिए है। गीतनादक कार्यक्रम। संगीत समारोह में। की अहाँ सुनलियै, एहिठाम एकटा पैघ गीतनादक उत्सव होबय जा रहल छै। की अपने सुनलियै, एहिठाम एकटा पैघ गीतनादक उत्सव होबय जा रहल छै। क्या आपने सुना, यहाँ एक बड़ा संगीत समारोह होने जा रहा है? नहि, कतय हेतै? नहीं, कहाँ होगा? रविन्द्र भवनमे हेतै। रविंद्र भवन में होगा। अहाँके शास्त्रीय संगीत नीक लगैत अछि वा सुगम संगीत? अहाँके शास्त्रीय गीत नीक लगैत अछि वा सुगम संगीत? आपको शास्त्रीय संगीत अच्छा लगता है या सुगम संगीत? हमरा विद्यापति के गीत बड़ नीक लागैत अछि। मुझे विद्यापति के गीत बहुत अच्छे लगते हैं। की आइ साँझ कऽ नाटक देखय चलब? की आइ साँझ कऽ नाच देखय चलब? क्या आज शाम को नाटक देखने चलेंगे? क्या आज शाम को नृत्य देखने चलेंगे? कार्यक्रम केहन हेतै? कार्यक्रम कैसा होगा? लागै छै नीके हेतै। लग रहा है अच्छा ही होगा। एहि बरखक राष्ट्रीय संगीत सम्मेलन कहिया आ कतय हेतै? इस वर्ष का राष्ट्रीय संगीत सम्मेलन कब और कहाँ होगा? किनस्यात अगहनमे दिल्लीमे सम्पन्न हेतै। किनस्यात दिसंबर मासमे दिल्लीमे सम्पन्न हेतै। शायद दिसंबर माह में दिल्ली में आयोजित होगा। बाँसुरी वादन सुनि श्रोतागण महो महो भऽ गेला। बाँसुरी वादन सुनि श्रोतागण मुग्ध भऽ गेला। बांसुरी वादन सुनकर श्रोता मुग्ध हो गए। की सबटा टिकस बिका गेल छै? क्या सब टिकट बिक गए हैं? नहि, अखनो कनेक बाकी छै। नहीं, अब भी थोड़े से बाकी हैं। तखन हमरो लेल 2टा टिकस नेने आयब। तब मेरे लिए 2 टिकट ले आइए। विवाह अनुष्ठान में। विवाह समारोह में। छेका कखन हेतै? तिलक कखन चढ़तै? सगाई कब होगी? बराती कतऽ सँ एलैए? बारात कहाँ से आई है? ओ सब कतेक गोटे हेताह? वे कितने लोग होंगे? विवाहक मुहूर्त कखन के छै? विवाहक शुभ काल कखन के छै? विवाह का मुहूर्त कब का है? विवाह कतऽ हेतै? विवाह कहाँ होगा? हम कनिया वर सँ भेंट करऽ चाहैत छी। मैं वर वधू से मिलना चाहता हूँ। मैं वर वधू से मिलना चाहती हूँ। आउ भेंट करबा दैत छी। आइए मिला देते हैं। विवाह बड्ड नीक रहल। विवाह बड्ड नीक छल। शादी बहुत अच्छी रही। कनिया देखबा में बड़ सुन्नर। कनिया देखबा में बड़ सुन्नर। दुल्हन देखने में बहुत सुंदर है। बारात कतऽ ठहरल छै? बारात कहाँ ठहरी है? खेलक मैदान में। खेल के मैदान में। ओलंपिक में भारतीय हॉकी टीमक खेल बड़ नीक रहल। ओलंपिक में भारतीय हॉकी टीमक खेल बड़ शानदार रहल। ओलंपिक में भारतीय हॉकी टीम का खेल शानदार रहा। एहि बेर डूरंड मैच में कोन कोन टीम आबि रहल छै? इस बार डूरंड मैच में कौन कौन सी टीमें आ रही हैं? अगिला टेस्ट मैच कखन आ कतऽ हेतै? अगला टेस्ट मैच कब और कहाँ होगा? क्रिकेट देसी खेल सबके नाश करि देलकै। क्रिकेट देसी खेल सबके सत्यानाश करि देलकै। क्रिकेट ने देशी खेलों को बर्बाद कर दिया है। अभिनव बिंद्रा भारतक लेल निशानेबाजी में प्रथम ओलंपिक गोल्ड मेडल जीतलक। अभिनव बिंद्रा भारतक लेल शूटिंग में प्रथम ओलंपिक गोल्ड मेडल जीतलक। अभिनव बिंद्रा ने भारत के लिए निशानेबाजी का पहला ओलंपिक गोल्ड मेडल जीता है। अभिनव बिंद्रा ने भारत के लिए शूटिंग का पहला ओलंपिक गोल्ड मेडल जीता है। गोलकी तऽ कमाल करि देलकै। गोलकीपर ने कमाल कर दिया। फुटबॉलक मैच केकरा केकरा मध्य भऽ रहल छै? फुटबॉल का मैच किनके बीच हो रहा है? पहिल गोल के केलकै? पहला गोल किसने किया? आइ फ्रेंच ओपन टेनिसक फाइनल मैच रोजर फेडरर आ नडाल जोकोविच के मध्य होमय वाला छै। आज फ्रेंच ओपन टेनिस का फाइनल मैच रोजर फेडरर और नडाल जोकोविच के बीच होने वाला है। आइ फ्रेंच ओपन टेनिसक फाइनल मैच रोजर फेडरर आ नडाल जोकोविच के मध्य होमय वाला छै। आज फ्रेंच ओपन टेनिस का फाइनल मैच रोजर फेडरर और नडाल जोकोविच के बीच होने वाला है। पेस भूपतिक जोड़ी फ्रेंच ओपन डबल्स टेनिसक सेमीफाइनल राउंड में पहुंचल। पेस भूपति की जोड़ी फ्रेंच ओपन डबल्स टेनिस की सेमीफाइनल राउंड में पहुंची। भारतीय महिला हॉकी टीम ओलंपिक में सिल्वर मेडल जीतलक। भारतीय महिला हॉकी टीम ने ओलंपिक में सिल्वर मेडल जीता। आइ स्टेडियम में बड़ भीड़ छै। आज स्टेडियम में काफी भीड़ है। अहाँ के कोन खेल सबसँ बेसी पसिन पड़ैत अछि? आपको कौन सा खेल सबसे अच्छा लगता है? हमरा वॉलीबॉल, बैडमिंटन, कबड्डी, खो खो सबसँ बेसी पसिन अछि। मुझे वॉलीबॉल, बैडमिंटन, कबड्डी, खो खो सबसे ज्यादा पसंद है। 19वां कॉमनवेल्थ खेल अक्टूबर 2010 में नई दिल्ली में आयोजित कयल गेल। 19वां कॉमनवेल्थ खेल अक्टूबर 2010 में नई दिल्ली में आयोजित किया गया। 19वां राष्ट्रमंडल खेल अक्टूबर 2010 में नई दिल्ली में आयोजित किया गया। एहि खेल में भारतक प्रदर्शन सराहनीय रहल। इस खेल में भारत का प्रदर्शन सराहनीय रहा। भारत 101 मेडल जीत कऽ दोसर स्थान पर रहल। भारत 101 मेडल जीतकर दूसरे स्थान पर रहा। साइना नेहवाल बैडमिंटन, सुशील कुमार कुश्ती, दीपिका कुमारी तीरंदाजी में भारत के स्वर्ण पदक दियौलन्हि। साइना नेहवाल बैडमिंटन, सुशील कुमार कुश्ती, दीपिका कुमारी तीरंदाजी ने भारत को स्वर्ण पदक दिलाया। मनोरंजन मोन बहटारब। मनोरंजन। अस्पताल में। अस्पताल में। अस्पतालक पूछताछ काउंटर किम्हर छै? अस्पताल का पूछताछ काउंटर किधर है? एतय कोन रोग सभक विशेषज्ञ छथि? यहाँ किन किन रोगों के विशेषज्ञ हैं? हम दंत चिकित्सक के देखाबऽ चाहैत छी। मैं दंत चिकित्सक को दिखाना चाहता हूँ। मैं दंत चिकित्सक को दिखाना चाहती हूँ। की एतय निःशुल्क चिकित्साक सुविधा छै? क्या यहाँ निःशुल्क चिकित्सा की सुविधा है? नहि, एतय निःशुल्क इलाज के सुविधा नहि छै। नहि, एतय खैराती इलाज के सुविधा नहि छै। नहीं, यहाँ पर निःशुल्क चिकित्सा की सुविधा नहीं है। ऑपरेशन थिएटर किम्हर छै? ऑपरेशन थिएटर किस ओर है? की हमरा डाक्टरक बड़ काल धरि प्रतीक्षा करय पड़त? क्या मुझे डॉक्टर का बहुत देर तक इंतजार करना पड़ेगा? की विशेषज्ञ चिकित्सक प्रतिदिन आबैत छथि? क्या विशेषज्ञ चिकित्सक प्रतिदिन आते हैं? नहि, विशेषज्ञ चिकित्सक हप्तामे 2 दिन अबैत छथिन। नहीं, विशेषज्ञ चिकित्सक सप्ताह में 2 दिन आते हैं। की एतय दवा दारू निःशुल्क भेटै छै वा बाहरसँ लेबय पड़ै छै? क्या यहाँ दवाइयाँ मुफ्त मिलती हैं या बाहर से लेनी होंगी? की एतय खून, मल, मूत्र, थूक, खखारक जाँच करबाक सुविधा छै? क्या यहाँ रक्त, मल, मूत्र, थूक की जांच करने की सुविधा है? नहि, एतय ई सुविधा नहि छै। नहीं, यहाँ ये सुविधा नहीं है। तखन की ई सब बाहरसँ करबय पड़तै? तब क्या ये सब बाहर से कराने होंगे? हँ, लगीचेमे जाँचक व्यवस्था छै। हाँ, नजदीक ही जांच की व्यवस्था है। ई लिअ प्रिस्क्रिप्शन, जल्दीसँ दवाइ लऽ कऽ आउ। ये लीजिए प्रेस्क्रिप्शन, जल्दी से दवाइयाँ लेकर आइए। देखू, मरीजके दवाइ नीक जकाँ खुआबय पड़त। देखिए, रोगी को दवाइयाँ ठीक प्रकार से खिलानी होंगी। एहि दवाइके कोनो खराप असरि तऽ नहि छै? एहि दवाइके कोनो साइड इफेक्ट तऽ नहि छै? इस दवाई का कोई खराब असर तो नहीं है? इस दवाई का कोई साइड इफेक्ट तो नहीं है? डॉक्टरी जाँचक रिपोर्ट कखन भेटतै? डॉक्टरी जांच की रिपोर्ट किस समय मिलेगी? एक्सरे कराबऽ लेल किम्हर जायके पड़तै? एक्सरे कराने के लिए किस ओर जाना होगा? कनी आगाँ जा कऽ बामा कात चलि जाउ। थोड़ा आगे जाकर बाईं ओर जाइए। मरीज के एम्बुलेंस में लऽ जेबाक होयत। रोगी को एम्बुलेंस में ले जाना होगा। एम्बुलेंस के लेल कतऽ फोन करऽ पड़तै? एम्बुलेंस के लिए कहाँ फोन करना होगा? की एम्बुलेंस भेटतै? क्या एम्बुलेंस मिलेगी? एम्बुलेंस छै? हाँ, एम्बुलेंस है। कृपा करि कऽ एकटा नर्सक व्यवस्था करि दिअ। कृपया एक नर्स की व्यवस्था कर दीजिए। सिस्टर, कनी डॉक्टर साहब के बजाउ। सिस्टर, जरा डॉक्टर साहब को बुलाइए। डॉक्टर साहब एखन बाहर मीटिंग में छथि। डॉक्टर साहब इस समय बाहर मीटिंग में हैं। की हुनका बजाओल जा सकैत अछि? क्या उन्हें बुलाया जा सकता है? नहि, ओ ठीक समय पर आबि जेताह। नहीं, वे ठीक समय पर आ जाएंगे। डॉक्टरक संग। डॉक्टर के साथ। डॉक्टर साहब, हमरा गरा में दर्द अछि। डॉक्टर साहब, हमर गरा बथि रहल अछि। डॉक्टर साहब, मेरे गले में दर्द है। हमरा बोखार सन लागि रहल अछि। मुझे बुखार सा लग रहा है। हमरा घुर्मी आबि रहल अछि। मुझे चक्कर आ रहे हैं। हमर पेट खराब अछि। मेरा पेट खराब है। चिंता के कोनो गप नहि छै। चिंता की कोई बात नहीं है। हमर बेटा के पैर में चोट लागि गेल छै। मेरे बेटे के पैर में चोट लगी है। हमर बेटी के हाथ कटि गेल छै। मेरी बेटी का हाथ कट गया है। ओकर पाँजरि में दर्द छै। उसकी पसली में दर्द है। चिंता जुनि करू, सब नीक भऽ जेतै। चिंता ना करें, सब ठीक हो जाएगा। कनी एक बेर देख लेतियै। एक बार जरा देख लीजिए। दवाई दिन में कतेक बेर लेबऽ पड़तै? दवाई दिन में कितनी बार लेनी होगी? दिन में 3 बेर लिअ। दिन में 3 बार लें। ई दवाई कते दिन धरि खाय के पड़तै? ये दवाई कितने दिन खानी होगी? खेनाइ पिनाइ में कोनो परहेज हेतै की? खाने के बारे में क्या कोई परहेज है? हाँ, खटाई, मिर्ची आ तरल गरल चीज नहि खायब। हाँ, आमिल, मिर्ची आ तरल गरल चीज नहि खायब। हाँ, खटाई, मिर्च और तली हुई चीजें मत खाइए। पट्टी बंधेवा लेल की काल्हि आबऽ पड़तै? पट्टी बंधवाने के लिए क्या कल आना होगा? हाँ, एक बेर आउ। हाँ, एक बार आइए। की अहाँ घर पर सेहो मरीज के देखैत छियै? क्या आप घर पर भी रोगियों को देखते हैं? हाँ, देखैत छियै। हाँ, देखता हूँ। हमर माताजी दुखित छथिन। की अहाँ आइ साँझ कऽ घर आबि हुनका देख सकैत छी? मेरी माताजी बीमार हैं। क्या आप उन्हें देखने आज शाम को घर आ सकेंगे? हाँ, बेस, हम अवश्य आयब। हमरा लेबा लेल अहाँ साँझ कऽ एतऽ आबि जाउ। हाँ, मैं अवश्य आऊंगा। मुझे लेने आप शाम को यहाँ आइए। धन्यवाद। धन्यवाद। ऐनक चश्मा के दोकानदार सँ। ऐनक सास के साथ। चश्मा के नीक फ्रेम अछि? चश्मे का अच्छा फ्रेम है? हाँ, अछि। हाँ है। की दाम हेतै? की दाम छै? क्या कीमत है? कतेक तरह के छै आ फराक फराक दामक छै। कई तरह के हैं और अलग अलग कीमतों के हैं। कई तरह के हैं और अलग अलग दाम के हैं। कतेक तरहक छै आ फराक फराक दामक छै। कतेक तरहक छै आ फराक फराक भाव के छै। कई तरह के हैं और अलग अलग कीमतों के हैं। कई तरह के हैं और अलग अलग दाम के हैं। पहिने अहाँ पसिन्न कऽ लिअ, फेर दाम कहि देब। पहले आप पसंद कर लीजिए, फिर दाम बता देंगे। पहले आप पसंद कर लीजिए, फिर कीमत बता देंगे। पहिने अहाँ पसिन्न कऽ लिअ, फेर दाम कहि देब। पहिने अहाँ पसिन्न कऽ लिअ, फेर भाव कहि देब। पहले आप पसंद कर लीजिए, फिर दाम बता देंगे। पहले आप पसंद कर लीजिए, फिर कीमत बता देंगे। की एतय आँखिके सेहो जाँच होइत छै? की एतय आँखिके सेहो जाँच होइत छै? क्या यहाँ आंखों की जांच भी करते हैं? हँ, आँखिके जाँच करि कऽ तहने हम चश्मा दैत छियै। हाँ, आंखों की जांच करके ही हम चश्मा देते हैं। जँ अहाँ हमरेसँ चश्मा बनवायब तऽ आँखिक जाँच निःशुल्क करि देब। अगर आप हमसे ही चश्मा बनवाएंगे तो आंखों की जांच मुफ्त कर देंगे। अगर आप हमसे ही चश्मा बनवाएंगे तो आंखों की जांच निशुल्क कर देंगे। अहाँके आँखिक नम्बर बढ़ि गेल अछि। अहाँके आँखिक नम्बर बढ़ि गेल अछि। आपकी आंखों का नंबर बढ़ गया है। कनि हमर चश्मा भंगटि गेल अछि, ठीक करि दिअ। मेरा चश्मा खराब हो गया है, जरा ठीक कर दीजिए। नव चश्मा बनवा लिअ ने। नया चश्मा बनवा लीजिए। केहन फ्रेम लेबै? कैसा फ्रेम लेंगे? फ्रेम हल्लुक हो मुदा गाढ़ रंगक होय तऽ नीक हेतै। फ्रेम हल्का हो पर गाढ़े रंग का हो तो अच्छा होगा। की अहाँ लग सबटा हल्लुके रंगक फ्रेम अछि? क्या आपके पास सब हल्के रंग के फ्रेम हैं? नहि, गाढ़ रंग के सेहो छै। नहीं, गाढ़े रंग के भी हैं। फ्रेम बड टाइट भऽ गेल छै। फ्रेम बड सक्कत भऽ गेल छै। फ्रेम बड ढील भऽ गेल छै। फ्रेम बहुत टाइट हो गया है। फ्रेम बहुत ढीला हो गया है। दिअ, ठीक करि दै छी। दीजिए, ठीक कर देता हूँ। की अहाँ लग धूपक चश्मा सेहो अछि? की अहाँ लग रौदवला चश्मा सेहो अछि? क्या आपके पास धूप के चश्मे भी हैं? हँ, ओहो छै। हाँ, वो भी है। अस्पतालमे। अस्पताल में। ऋतु। मौसम। आइ काल्हि दार्जिलिंगक मौसम केहन छै? आजकल दार्जिलिंग का मौसम कैसा है? एखन दार्जिलिंगमे बड्ड ठंड छै की? दार्जिलिंग में क्या अभी बहुत ठंड है? दिसंबरमे हम पूर्णिया वा पोखरा, नेपाल जेबै। दिसंबर में हम पूर्णिया या पोखरा, नेपाल जाएंगे। आइ बड्ड जाड़ छै। आइ बड्ड ठंडी छै। आज बहुत ठंड है। की एखन मसूरी जायल जा सकैत अछि? क्या अभी मसूरी जाया जा सकता है? मसूरीमे तऽ अखन बरफ खसैत छै। मसूरी में अभी बर्फ पड़ रही है। नागपुरमे अखन गर्मी केहन छै? नागपुर में अभी गर्मी कैसी है? आइ बड्ड धूप छै। आइ बड्ड रौद छै। आज बहुत धूप है। दार्जिलिंग गैंगटोकमे सितंबर अक्टूबर मासमे मौसम सोहनगर रहैत छै। दार्जिलिंग गंगटोक में सितंबर अक्टूबर में मौसम सुहावना रहता है। दिसपुरमे एखन बड्ड गर्मी छै। दिसपुर में अभी बहुत गर्मी है। एखन जयपुर जेबा योग्य मौसम नहि छै। अभी जयपुर जाने योग्य मौसम नहीं है। धुन लागल छै, बस छुटबामे विलम्ब हेतै। कोहरा घना है, बस चलने में देर होगी। एखन ऋतु परिवर्तनक खातिर सावधानीसँ रहू। अभी ऋतु परिवर्तन के कारण सावधानी से रहें। धुन के खातिर किछुओ दिखाई नहि पड़ि रहल छै। धुन के खातिर किछुओ दिखाई नहि पड़ि रहल अछि। कोहरे के कारण कुछ दिखाई नहीं दे रहा है। कड़गर मेघ लागल छै। घनगर बादर पसरल छै। घने बादल छाए हैं। बरखा होमय वला छै, छाता लऽ कऽ जाउ। बारिश होने वाली है, छतरी ले जाइए। टिपिर टिपिर भऽ रहल छै। बूंदा बांदी हो रही है। भीषण बरखा भऽ रहल छै। जोर की बारिश हो रही है। बर्फसँ रस्ता सब झँपा गेल छै। बर्फ से रास्ते ढक गए हैं। चारू दिस गाछ बर्फसँ झाँपल छै। चारों ओर पेड़ बर्फ से ढके हैं। बरखामे भिजबासँ ठंड लागि गेलै। बारिश में भीगने से ठंड लग गई है। बिजुरी बड्ड चमकि रहल छै। बिजली तेज चमक रही है। एखन बरखा नहि थमलै। अब भी बारिश रुकी नहीं। दुपहर धरि रौद नहि निकललै। दुपहर धरि धूप नहिये नहि निकललै। दोपहर तक तो धूप ही नहीं निकली। दिल्ली के कल्हुका तापमान कतेक छल? दिल्ली में कल तापमान कितना था? रौदसँ आबि कऽ पानि नहि पी। धूप से आकर पानी मत पियो। बनारस मे दिल्ली सँ कम ठंडी छै। बनारस में दिल्ली से कम ठंड है। आसमान अखन तुरन्ते साफ भेलै। आसमान अभी अभी साफ हुआ है। सोझा वाला गाछ फूल सँ लुधकल छै। सामने वाला पेड़ फूलों से लदा है। सोझा वाला गाछ फूल सँ लुधकल छै। सामने वाला पेड़ फूलों से लदा है। भिनसरे सँ बादर गरजि रहल छै। भिनसरे सँ बादर गरजि रहल छै। सुबह से बादल गरज रहे हैं। भीषण बरखाक चलते ट्रैफिक जाम भ गेलै। भारी वर्षा के कारण ट्रैफिक जाम हो गया है। बरखा नहि भेला के कारणे अकाल पड़ि गेल छै। बारिश न होने के कारण सूखा पड़ गया है। बरखा नहि भेला के कारण खेती बाड़ी के बड़ नोकसान भेलै। बारिश न होने के कारण खेती को बड़ी हानि पहुंची है। खेतिहर सब बड़ व्याकुल भ बरखा के बाट ताकि रहल छैक। किसान बड़ी बेचैनी से बारिश की प्रतीक्षा कर रहे हैं। समय, दिन आ हफ्ता। समय, दिन और सप्ताह। कते बजलै? कितने बजे हैं? क्या बजा है? 5:30। 5:30। 11 बजबा में 10 मिनट बाँचल छै। 11 बजने में 10 मिनट बाकी हैं। हमरा भिनसरे भिनसर उठबा के हिस्सक नहि अछि। मुझे सवेरे जल्दी उठने की आदत नहीं है। हमरा भिनसरे भिनसर उठबा के हिस्सक नहि अछि। मुझे सवेरे जल्दी उठने की आदत नहीं है। हम भिनसरे जल्दी उठि जाइ छी। हम भिनसरे उठैत छी। हम कौआ बाजऽ सँ पहिने उठैत छी। मैं सुबह जल्दी उठता हूँ। मैं सुबह जल्दी उठती हूँ। आइ कोन दिन छै? आज कौन सा वार है? हम काल्हि आयल छलहुँ। मैं कल आया था। मैं कल आई थी। तोँ परसू आबह। तुम परसों आओ। हम परसू अहाँके फोन केने छलहुँ। मैंने परसों आपको फोन किया था। नहि, काल्हि हम घर पर नहि छलहुँ। नहीं, कल मैं घर पर नहीं था। नहीं, कल मैं घर पर नहीं थी। हाँ, काल्हि हम घरे पर रहब। हाँ, कल मैं घर पर ही रहूंगा। काल्हि हम दिल्ली सँ घुरलहुँ। काल्हि हम दिल्ली सँ अयलहुँ। कल मैं दिल्ली से लौटा हूँ। कल मैं दिल्ली से लौटी हूँ। की काल्हि अपनेक छुट्टी छल? क्या कल आपकी छुट्टी थी? अगिला हफ्ता हम छुट्टी पर रहब। अगले सप्ताह मैं छुट्टी पर रहूंगा। अगले सप्ताह मैं छुट्टी पर रहूंगी। एहि हफ्ता हम बड़ व्यस्त रहब। इस सप्ताह मैं बहुत व्यस्त रहूंगा। काल्हि हमर बालकक जन्मदिन अछि। कल मेरे लड़के का जन्मदिन है। पिछला हफ्ता एतय बड़ बारिश भेल छलै। पिछले सप्ताह यहाँ बहुत बारिश हुई थी। आबऽ वला 15 अगस्त के बाबूजी कोलकाता घुरता। अगले 15 अगस्त को पिताजी कोलकाता लौटेंगे। अगला हफ्ता रमन भाई नासिक जेता। अगले हफ्ते रमन भाई साहब नासिक जा रहे हैं। एहि बेर दियाबाती के छुट्टी में हम सब उत्तर भारतक भ्रमण पर जा रहल छी। एहि बेर दिवाली के छुट्टी में हम सब उत्तर भारतक भ्रमण पर जा रहल छी। इस बार दीपावली की छुट्टियों में हम उत्तर भारत भ्रमण पर जा रहे हैं। हम किछु दिनक बाद दिल्ली जा रहल छी। मैं कुछ दिनों बाद दिल्ली जा रहा हूँ। मैं कुछ दिनों बाद दिल्ली जा रही हूँ। जरूरी काज सँ बाबूजी आइ बाहर गेल छथि। जरूरी काम से पिताजी आज बाहर गए हैं। नहि, ओ काल्हि दुपहरिया में घुरता। नहीं, वे कल दोपहर को लौटेंगे। बाबा धाम जेबा लेल बस प्रतिदिन राति क खुजै छै। वैद्यनाथ धाम जाने वाली बस रोज रात को चलती है। ताज एक्सप्रेस नित्य प्रायः दिल्ली सँ आगरा जाइत अछि आ साँझ क घुरि आबैत अछि। ताज एक्सप्रेस रोज प्रातः दिल्ली से आगरा जाती है और शाम को लौटती है। हमर कार्यालय में प्रत्येक शनि आ रवि क छुट्टी रहैत छै। हमारे कार्यालय में हर शनिवार और रविवार छुट्टी रहती है। कृपया अपने 2-3 हफ्ता के बाद भेंट करू। कृपया आप 2-3 हफ्ते बाद मिलें। ओ एखन तुरंत बाहर निकलि गेला। वे अभी अभी बाहर निकल गए हैं। सामान्य। सामान्य।